शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। देखू कहीं मलिन निभा जाय सभ्यता। देखू कहीं मलिन निभा जाय सभ्यता। किछ काज करू मिथिला लेल छोड़ि व्यस्तता। संविधान जुड़ल मैथिली चिराग बार कऽ। मिथिलाई अपन धाम छै राखब संभारि कऽ। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ। शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। आजो मिथिला नगर आने हाल सखिया, आजो मिथिला नगर आने हाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। कतऽ जाइ छी नवाल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छी नवाल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। लागै छी अहाँके हम गोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छी नवाल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। छोड़ि दियौ हम कोना अहाँके, रहब कोना छोड़ि अहाँके। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। म्यूट अछि सर। अच्छा सर। फेरसँ म्यूट भऽ गेल। आवाज नहि आबि रहल अछि। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला सब गोटे के। हम अहाँ सभक कुमार नवीन गौरव और जते गोटे चान सन मिथिला फेसबुक ग्रुप के तेसर स्थापना दिवस पर एहि पावन अवसर पर उपस्थित भऽ कऽ एकटा दर्शक के रूप में देख रहल छी, सब गोटे के बहुत बहुत स्वागत और अभिनंदन कऽ रहल छी आजू की सांस्कृतिक लाइव कार्यक्रम स्थापना दिवस में। और हमरा संग जे जुड़ल छथि, देख रहल छियै भव्या रानी जी मधुबनी से जुड़ल छथिन। मिथिला के कोयल कहल जाय तऽ हिनका लेल शब्द कम छै, बहुत मधुर गबै छथिन मिथिला के बेटी। और हरेक स्थापना दिवस में हिनकर सरस्वती वंदना से कार्यक्रम के शुभारंभ होइत अछि। तऽ जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और आग्रह करब जे लाइव के कनि दबा के शेयर करब, किया तऽ आजुक जे कार्यक्रम छै ओ काफी लंबा रहतै, ताहि दुआरे स्ट्रीम यार्ड में हल्का सा कनि प्रॉब्लम आबि रहल छै, लेकिन ओ धीरे धीरे ठीक भऽ जेतै, कोनो घबराए के गप नहि छै। बहुत शानदार कार्यक्रम रहे वाला अछि। और दोसर विंडो में जुड़ल छथि मिथिला के नवांकुर एकटा प्रतिभा, मिथिला के बेटी कुमारी अंजलि। तऽ चलू कार्यक्रम के शुभारंभ करी और कार्यक्रम के शुभारंभ एकटा दीप मंत्र से कऽ रहल छी। तऽ आग्रह करब कुमारी अंजलि से जे सबसे पहले जे छै से दीप मंत्र से कार्यक्रम के शुभारंभ हुए। स्वागत है कुमारी अंजलि, जमशेदपुर से लाइव में जुड़ल छथि, बहुत बहुत स्वागत। जय मिथिला। तऽ कार्यक्रम आइ चांसन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस के एहन कार्यक्रम, एहन शुभ अवसर पर सबसे पहिने शुरुआत करऽ चाहब दीप मंत्र से। दीप ज्योति परम ज्योति, दीप ज्योति जनार्दनः, दीपो हर तुम्हें पापा, दीप ज्योति नमोस्तुते, शुभम करोतु कल्याणम, आरोग्यम सुख संपदः, द्वेष बुद्धि विनाशाय, आत्मज्योति नमोस्तुते, आत्मज्योति प्रदीप्ताय, ब्रह्म ज्योति नमोस्तुते, ब्रह्म ज्योति प्रदीप्ताय, गुरुर्ज्योति नमोस्तुते। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत स्वागत कुमारी अंजलि से। और एहि दीप मंत्र के संग कार्यक्रम के शुरुआत भ चुकल है, बिगुल फूकि चुकल है और बहुत रास दर्शक लाइव से जुड़ गेल छथिन। तो सब गोटे के जतेक दर्शक सब मिथिला मैथिली के, मिथिला मैथिली प्रेमी दर्शक सब एहि लाइव से जुड़ल छी। चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस लाइव 3 जगह स्ट्रीमिंग भ रहल अछि। चांद सन मिथिला फेसबुक पेज पर सेहो, चांद सन मिथिला ग्रुप पर, गौरवांजलि प्रोडक्शन यूट्यूब चैनल पर और कुमार नवीन गौरव फेसबुक प्रोफाइल पर। तऽ सब जगह स्ट्रीमिंग भऽ रहल छै। सब गोटे से आग्रह करब जे लाइव के जरूर कने शेयर करे चलब। तऽ चलू आब कार्यक्रम के अगिला कड़ी में जे छै माँ सरस्वती के एकटा वंदना से शुरुआत करी और भव्या रानी जी के मधुर आवाज में माँ सरस्वती के एकटा वंदना जे छै से भऽ जाए। स्वागत है सबसे पहले भव्या जी, चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस के कार्यक्रम में अहाँ सब बेर अपन कीमती समय निकालि कऽ एहि चांद सन मिथिला ग्रुप पर अबै छी स्थापना दिवस में और सरस्वती वंदना से हमरा सबके आनंदित करै छी। तऽ स्वागत है पुनः फेर से भव्या रानी जी, बहुत बहुत स्वागत। जी बहुत बहुत धन्यवाद नवीन जी। हमरा लेल सौभाग्य के बात अछि जे हरेक साल ई चांद सन मिथिला ग्रुप के अहाँ कार्यक्रम, स्थापना दिवस के कार्यक्रम, ऑनलाइन कार्यक्रम आयोजित करै छी और विशेष कऽ हमरा जरूर अहाँ निमंत्रण दै छी। ई हमर सौभाग्य के बात अछि। एहि बेर हमर कनि तबियत सेहो कनि ठीक नहि अछि, लेकिन मुदा अहाँ हमरा निमंत्रण देने रही तऽ हम केना अहाँके मना कऽ सकैत छलहुँ हेँ। लेकिन ई हमरा लेल बहुत बहुत सौभाग्यक बात अछि जे हरेक साल अहाँ आ सब, लेकिन हमरा जरूर अहाँ निमंत्रण दै छी सबके। बहुत खुशी लागैत अछि बात देख कऽ। और हरेक साल हम कोनो कार्य ई कार्य कार्यक्रम के शुरुआत हमही करै छी सरस्वती वंदना से या भगवती गीत से। तऽ एहि बेर सेहो हम भगवती के गीत तऽ नहि, सरस्वती वंदना लऽ के आयल छी। हमर पिताजी के लिखल एकटा सरस्वती वंदना छनि जे हम अपन यूट्यूब चैनल पर सेहो स्वागत गेने अछि, छी। स्वागत अछि भव्या जी। एहि बेर कनि अहाँ स्थापना दिवस के कार्यक्रम के कनि वृहद रूप से सेहो संचालन कऽ रहल छी। बहुत रास मिथिलांचल के कलाकार सब सेहो आबि रहल अछि, तऽ अहाँके बहुत बहुत बधाई अछि एहि सब लेल। बहुत नीक कार्यक्रम जा रहल अछि और जते ऑडियंस छथि सब गोटे के हम स्वागत करऽ चाहे छी जे अहाँ जरूर जुड़ू। ई फेसबुक पेज बहुत नीक पेज अछि और अपन मिथिला मैथिली के आगाँ बढ़ाबऽ के लेल जरूर से जरूर योगदान दिअ। तऽ हम शुरू करै छी। स्वागत है भव्या जी। जी जी स्वागत है। श्वेत कमल निवासिनी माँ, श्वेत अम्बर धारिणी, श्वेत हंसासिनी है अम्बे, सरस वीणा वादिनी, श्वेत कमल निवासिनी माँ, श्वेत अम्बर धारिणी, श्वेत हंसासिनी है अम्बे, सरस वीणा वादिनी, सरस शांतिक स्वर मनोरम, भरब निज वीणाक स्वर में, सात सुर संगीत साधब, जगत भरे जन जन धर में, देव माँ वरदान हन, सरस सुमधुर भासिनी, श्वेत हंसासिनी है अम्बे, सरस वीणा वादिनी, श्वेत कमल निवासिनी माँ, श्वेत अम्बर धारिणी, श्वेत हंसासिनी है अम्बे, सरस वीणा वादिनी, सरस वीणा वादिनी, सरस वीणा वादिनी। धन्यवाद। बहुत सुंदर भव्या जी, जतेक तारीफ करी ओतेक कम अछि। अहाँके आवाज में जे मधुरता छै ओ तऽ होइया जे सुनिते रही, लेकिन समय जे छै से कम रहै छै, तऽ ओहि समय में जे सब चीज देखऽ पड़ैया। भव्या जी, माँ सरस्वती के अहाँ वंदना गेलहुँ और माँ सरस्वती अहाँके एतेक मधुर स्वर प्रदान केने अछि जेकर तारीफ जे छै हमसब लाइव नहि कहि सकै छी, लाइव के बाहरो जे छै से बहुत रास तारीफ करै छी। बहुत रास शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। और हमर तऽ बहुत रास गीत सब भव्या जी अपने स्वर देने छियै, तऽ ओहि गीत में से हम एकटा गीत के जे छै प्रस्तुति लेब। कुमारी अंजलि लाइव में जुड़ल अछि, हम आनि लेलहुँ चांद से। ताहिसँ पहिले जे छै हमरा एकटा मैसेज आयल अछि गौरवांजलि प्रोडक्शन के तरफ से, और बड़ा सुंदर शायरी लिखने छथि, हिंदी में छै, किया तऽ चैनल कनि हिंदी पर ज्यादा रहै छै एक्टिव, तऽ ओहिठिना से एकटा मैसेज लऽ रहल छी। ओकर मैसेज पर लिखल अछि, बड़ा नीक लिखल छै, बेहतर से बेहतर की तलाश करो, बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो। वाह, बहुत सुंदर लिखने छी। टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसे शीशे की तलाश करो। बहुत बहुत स्वागत। और ई दिव्यांकर झाजी देने छथि सुंदर सन शायरी, तो बहुत बहुत स्वागत है अहाँके दिव्यांकर जी। और कमेंट्स सब जे छै से हम लेब, अहाँ सब मिटगर मिटगर कमेंट करू। और अर्धशतक लागि चुकल है, 50-51 गोटे लाइव में हमरा एखन देखा रहल छी, तो बहुत बहुत स्वागत। जतेक मिथिला मैथिली प्रेमी सब लाइव से जुड़ल छी, सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। और चलू तऽ ठीक छै, कार्यक्रम के आगा बढ़ाबै छी। और कुमारी अंजलि से हम आनि लेलहुँ चान से मिथिला उतारि कऽ, जे टाइटल सॉन्ग अछि लाइव कार्यक्रम के, अपन मिथिला लाइव शो के और चान सन मिथिला ग्रुप के, हुनकर जे ओरिजिनल स्वर देने छथिन भव्या रानी जी, ओहो आइ एहन संयोग छै जे स्टूडियो में बैठल छथि। तऽ चलू कुमारी अंजलि से एहि गीत के किछु पंक्ति जे छै से लै छी। स्वागत है कुमारी अंजलि दोबारा फेर से। हमरा लेल तऽ ई एकदम सौभाग्य गप है कि जे गीत के सिंगर छथिन, जे राइटर छथिन, से एकदम स्ट्रीम में हमरा संगे जुड़ल छै। और एहिसँ बेसी पैघ हमरा लेल की कहै छै खुशकिस्मती, एहन लक नहि भऽ सकैया। ऊपर से तेसर स्थापना दिवस के एते पैघ कार्यक्रम में हमरा अपॉर्चुनिटी भेटल है कि हम कहै छै भव्या जी के welcome केले हुनकर सबसे बेसी जे पॉपुलर गीत छनि से प्रस्तुत कऽ रहल छी। कनि किछु गलती होय मैम तऽ ओहि लेल क्षमा करब। नहि, किछु गलती नहि अहाँके। हम पिछला साल जे स्थापना दिवस भेल रहै तऽ ओहिमे सेहो आइ गीत गेने रही तऽ हम सुनने रही कोनो गलती नहि। अइयो बेर अहाँ बहुत नीक गायब, पिछलो साल बहुत नीक जकाँ गेने रही। जी बहुत जी। बहुत शुभकामनाएं। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारिका, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारिका, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। मिथिला अपन धाम छी राखब सम्हालिका, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारिका, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। देखू कहीं मलिन न भऽ जाय सभ्यता, देखू कहीं मलिन न भऽ जाय सभ्यता। किछ काज करू मिथिला लेल छोड़ व्यस्तता, संविधान जुड़ल मैथिली चिराग बार का। मिथिला अपन धाम छी राखब सम्हालिका। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारिका, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। मिथिला में रहिया कोनो दुनिया के कोन में, मिथिला में रहिया कोनो दुनिया के कोन में, बिसरब ने अपन मैथिली इंग्लिश के जोन में। संकल्प दीप मैथिली बाटब पजार का, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारिका। सॉरी मैम, कनी नर्वस के वजह से कनी लाइव कोनो में बात नहि। गड़बड़ा गेल। नहि नहि, बढ़िआँ छलै। कोनो बहुत बात नीक। नहि। जी जी कुमारी अंजलि, बहुत सुंदर प्रयास केलहुँ। आब देखियौ भव्या जी सन कोयली सन आवाज तऽ बहुत मेहनत करबै ताहि दुआरे तऽ ओहि पर बनै छै, लेकिन बहुत नीक, बहुत सुंदर गेलहुँ अहाँ, बहुत एकदम एक एक शब्द के उच्चारण अहाँके गीत में बहुत नीक छलै, तऽ बहुत बहुत स्वागत। और जी आइ हमरो हमरो आवाज ठीक नहि अछि, अहाँ से तऽ बात भऽ गेल अछि एहि विषय पर। आइ जी जी हमरो जी कनी तबियत ठीक नहि अछि तऽ हमरो आवाज कनी डाउन अछि। तऽ कुमारी अंजलि, अहाँके आब जे छै हम एकटा दर्शक के रूप में रखै छी और हम जे छै से स्ट्रीम में जोड़ै छियनि कृतिका झा के। देखै छियै स्ट्रीम में आबि गेल छथि, स्टूडियो में इन केने छथिन। कृतिका झा स्टूडियो में एखन हमरा नजर नहि आबि रहल अछि, तऽ चलू कोनो बात नहि। अहाँ जे छै कुमारी अंजलि, आब अहाँ लीव कऽ सकै छी और फेर जे छै से हम अहाँके दोसर एकटा कलाकार आबि गेल छथिन तऽ हुनका हम जे छै स्टीम में जोड़ि लै छी, किया तऽ बहुत रास कलाकार छथिन तऽ बारी बारी से सबके हम जे छै जोड़ब। और कृतिका झा, अगर अहाँ लाइव देख रहल छी तऽ स्टूडियो में इन कऽ लिअ, जे टाइमिंग अहाँके देल अछि। चलू कृतिका झा आबि गेल छथि, तऽ कृतिका झा के हम सबसँ पहिले जे छै स्टीम में जोड़ै छी। अपन कैमरा के ऑन करब कृतिका। कृतिका झा कैमरा के ऑन कऽ लेब। कृतिका झा के नेटवर्किंग प्रॉब्लम आबि रहल अछि। चलू कीर्तिका झा एखन नहि जुड़ि पाबि रहल छथि तऽ हम नमामि झा के जोड़ै छी। नमामि झा अपन कैमरा के ऑन करब। बहुत बहुत स्वागत चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस पर और अहाँ के संग जुड़ल छथि भव्या रानी जी, मधुबनी से जुड़ल छथिन, मिथिला के बेटी। तऽ नमामि झा दरभंगा से जुड़ल छथि लाइव में और नमामि झा जे छथिन से एकटा मिथिला पेंटिंग सेहो करै छथि, मिथिला के बेटी, बहुत नीक हिनकर मिथिला पेंटिंग रहैत अछि। और देखियौ हम आग्रह करब जे हमरा बार बार जे छै स्ट्रीम यार्ड से मैसेज आबि रहल अछि, जिनका सबके हम नाम जे छै ने एखन स्टूडियो में जिनकर जे टाइम अछि तऽ ओही टाइम से इन करबै, स्टूडियो फुल भऽ गेल छै और जे हमर और बाकी जिनका गेस्ट छथिन ओ इन नहि कऽ पाबि रहल छथिन, तऽ आग्रह करब जे जिनकर सबके टाइमिंग जे छै 5:30 तक के बाद अछि ओ प्लीज स्टूडियो से लीव कऽ लिअ, लाइव के देखू, बाद में अहाँ इन कऽ लेब, ठीक छै? किया तऽ स्टूडियो फुल भऽ चुकल छै। नमामि जी कैमरा के ऑन करू। नमामि झा कैमरा के ऑन करू, अहाँके कैमरा ऑन नहीं है जी। तऽ अहाँ मिथिला पेंटिंग और मिथिला के संस्कृति परंपरा के बारे में जे किछु सुनाबऽ चाहै छियै, जे किछु दर्शक के कहऽ चाहै छियै, काफी दर्शक सब लाइव से जुड़ल छथिन, तऽ जी। आग्रह सबसँ अछि पहिले जे सर जरूर सुनाउ। हम जी हम सबसँ पहिले सबके प्रणाम करै छी और हम ई कहऽ चाहब कि हमहूँ मधुबनीये से छी। सर जेना मेंशन केलखिन जे हम दरभंगा से छी तऽ शायद किछु प्रॉब्लम तहन हम मधुबनी से छी। जी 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 चलू स्वागत है, हमहूँ मधुबनी से छी, बहुत बहुत स्वागत नमामि झा। आवाज आबि रहल अछि ने क्लियर? सर कनि प्रॉब्लम भऽ रहल छै वॉइस में तैं हमरा। चलू कोनो बात नहि, अहाँके आवाज आबि रहल अछि। तऽ अहाँ कोन टॉपिक पर जे छै दर्शक के कहऽ चाहबै बताउ। सर आइ हम जे विषय पर बात करऽ चाहै छी ओ हम अपन बात राखऽ चाहै छी से हमर सांस्कृतिक धरोहर से जुड़ल अइ और ओ कतेक कलाकार के व्यथा सेहो अछि। तऽ हमर विषय इएह अछि, मधुबनी चित्रकला माटि सँ मंच तक के संघर्ष जे छै, हम ओहि पर किछु कहऽ चाहब। जी नमामि जी, अहाँके नेटवर्किंग प्रॉब्लम हमर है आवाज नमामि झा, हमरा बुझा रहल है। जी सर, हमर वॉइस क्लियर जा रहल छै तऽ? बहुत कम आवाज आबि रहल अछि, अहाँ कहियौ कोनो बात नहि। सर अब एक रति नेटवर्क के किछु कोशिश करी अगर ओ ठीक भऽ सकै तऽ। स्पीकर वगैरह इस्तेमाल केने छियै की? इयरफोन वगैरह इस्तेमाल अछि? जी जी। तऽ इयरफोन हटा लिअ, कोनो बात नहि, बिना इयरोफोन के बढ़िआँ आवाज अबै छै। हम तऽ बिना इयरफोन के जुड़ल छियै, तऽ भऽ सकैए ओहो दुआरे, किया तऽ थर्ड पार्टी ऐप रहै छै ने, तऽ ओ अहाँके इयरफोन के अलाउड नहि करतै। इयरफोन हटा लिअ तऽ भऽ सकैए आओर बढ़िआँ आवाज एतै। अच्छा हम देखै छी। नमिता मिश्रा जी आग्रह करब जे अहाँ स्टूडियो से एखन बाहर निकलि जाउ प्लीज। स्टूडियो जे छै फुल भऽ चुकल छै। जी प्रणाम, की हमर आवाज आब क्लियर आबैया? जी नमामि जी, आवाज अबैया अहाँके? जी सर, हमरा आबि रहल है। कि हमर आवाज जा रहल है? बिल्कुल, अहाँके नेटवर्किंग बहुत ज्यादा ट्रबुल है। नमामि जी, हम कोनो दोसर कलाकार के एकटा जोड़ै छियै, एहि दुआरे कार्यक्रम जे छै से आगाँ बढ़तै और हम एहिमे जोड़ि रहल छी आब। अच्छा सर, हमरा कनी देर का बाद अगर समय होय तऽ दऽ देब। अखन जे और कलाकार वेटिंग मे छथिन तिनका अहाँ समय दऽ सकैत छी। जी नमामि जी। तऽ हम लीव करियै? नमामि जी, हमर एकटा गप सुनू। अहाँ जे छै ने, एखन हम अहाँके निकालै छी, अहाँ थोड़े देर के बाद जे छै ने इयरफोन सब हटा कऽ दोबारा से एक बेर कोशिश करब, ठीक छै? किया तऽ अहाँके बिल्कुल आवाज जे छै एकदम नहि आबि रहल अछि, तऽ हम क्षमा प्रार्थी छी। अहाँ दोबारा से फेर से इन कऽ लिअ, लेकिन विदाउट इयरफोन लगा कऽ, ठीक छै? अच्छा, ठीक। पुनः स्वागत है भव्या जी। किछु नेटवर्किंग इशू आबि गेल छलै, ताहि लऽ कऽ जे छै नमामि जी के आवाज जे छै नहि आबि रहल छलै। और हमरा मे जुड़ि गेल छथि कीर्तिका झा, तऽ हम चाहब जे कीर्तिका बुच्ची के जे छै से एक बेर स्ट्रीम मे जोड़ी। कीर्तिका झा, अहाँके कैमरा ऑन नहि भऽ रहल यऽ। कीर्तिका झा, अहाँ कैमरा के ऑन करू। एहि दुआरे लिंक पहिले से भेज देने रहै छी जे लिंक के चेक कयल करू। देखियौ, अहाँके कैमरा एकदम ऑफ है। अहाँ जे छै ने कैमरा ऑन नहि, कैमरा के खोलियौ। अपूर्वा झा जी के हम जोड़लहुँ हन। अपूर्वा झा, अहाँ जे छै ने कैमरा के ऑन कऽ लिअ, माइक के ऑन कऽ लिअ। अपूर्वा झा, कैमरा माइक के ऑन करू। जी। जी जी, आवाज आबि रहल अछि हमर? जी सर, आवाज आ आबि, हमरा कैमरा के आवाज कने आबि रहल फ्रेम अछि। मे राखू ने, एना हिल रहल यऽ कैमरा। हाथ में लऽ छी की? नहि नहि नहि, हमरा आवाज आबि रहल अछि सर। जी जी। हेलो। आवाज पहुंच रहल है अपूर्वा झा? तहन एतेक नेटवर्किंग इशू आबि रहल छै, पता नहि किया के सब केओ दू। चलू, कोनो बात नहि, बहुत रास गेस्ट छथिन तऽ बारी बारी से हम जोड़ै छी हुनका सबके। भव्या जी, हम चाहब जे सावन के पावन महीना सेहो छै, ठीक छै? और एकटा गीत जे छै जे अहाँ हमर गेने छियै, रुसल छी किया यौ दानी नजर लेलहुँ फेर यौ, हम चाहब जे ई सावन के पवित्र महीना सेहो चलि रहल अछि और ई एकटा सौभाग्यक गप छै जे अहाँ स्थापना दिवस समारोह कार्यक्रम में उपस्थित छियै, तऽ एक बेर वएह गीत भऽ जाय। स्वागत है। जी, बहुत बहुत धन्यवाद नवीन जी। आर किछु सावन के पवित्र मास चलि रहल अछि, भगवान भोलेनाथ के मास छनि, तऽ एकटा आवाज भगवान नहि आबि शिव रहल है के भव्या जी। आवाज नहि आबि रहल अछि? हेलो। जी जी। आवाज आबि रहल अछि? जी, आब ठीक अछि, आब ठीक अछि। जी जी, स्वागत है। जी, बहुत बहुत धन्यवाद नवीन जी। और सावन के पवित्र मास चलि रहल अछि, भगवान भोलेनाथ के सेहो मास छनि, और अहाँके लिखल भगवान शिव के नचारी जे हम गेने छी यूट्यूब चैनल पर, ओकरा हम फेरसँ प्रस्तुत करऽ जा रहल छी। रुसल छी किया यौ दानी नजर लेलहुँ फेर यौ, ताकू एक बेर यौ, आस लगौने अहीं पर भेल बहुत देर यौ, रुसल छी किया यौ दानी, नजरि लेलहुँ फेर यौ, ताकू एक बेर यौ, आस लगौने अहीं पर भेल बहुत देर यौ। अहाँ तऽ भागे मातल छी, कहू हम कष्ट कहब ककरा, सुनै छी अन्तर्यामी छी, कोना फेर छिपल हमर दुखरा। अहाँ तऽ भागे मातल छी, कहू हम कष्ट कहब ककरा, सुनै छी अन्तर्यामी छी, कोना फेर छिपल हमर दुखरा। बरसि रहल दुःखक बदरी, करू ने उबेर यौ, ताकू एक बेर यौ, आस लगौने अहीं पर भेल बहुत देर यौ। रुसल छी किया यौ दानी, नजरि लेलहुँ फेर यौ, ताकू एक बेर यौ, आस लगौने अहीं पर भेल बहुत देर यौ, आस लगौने अहीं पर भेल बहुत देर यौ। धन्यवाद। बहुत बहुत स्वागत भव्या जी, बहुत बहुत स्वागत अछि। तऽ एकटा गीत भव्या जी हम अहाँ से और लेब, ताहिसँ पहिले जे छै से जुड़ि गेल छथिन वंदना स्वाभिमानी जी, मैथिली कविता, मैथिली काव्य वगैरह सब लिखै छथि। तऽ वंदना स्वाभिमानी जी, सबसँ पहिले तऽ चान सन मिथिला ग्रुप पर बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है, और हम चाहब जे अहाँ अपन एकटा धन्यवाद। कविता के प्रस्तुति कऽ लिअ। जी जी, बहुत बहुत स्वागत है। जी जी बिल्कुल, जी जी। सबसँ पहिने सबके एहि तेसर स्थापना दिवस पर बहुत बहुत शुभकामना और आगू के लेल सेहो ईश्वरसँ प्रार्थना जे ई अहिना अपन स्थापना दिवस मनबैत रहए और लोक सब एहिमे अपन अपन प्रतिभा के प्रस्तुत करैत रहै। तहन अखन सावन चलि रहल छै और मधुश्रावणी पाबनि सेहो चलि रहल छै, तऽ जी जी। मधुश्रावणी कतौ ने कतौ लुप्त भऽ रहलैया, किछु लोग एहिमे इंटरेस्ट नहि लऽ रहल छथिन, तऽ एहिके जे महत्व तऽ छै ताहिसँ जोड़ैत हम मधुश्रावणी पर एकटा कविता लिखने छी, से सुनाबऽ कोशिश करै छी। स्वागत अछि। सावन के ई मास अछि अनुपम, बूझि सकथि सब मैथिलानी, तैं पूर्वज सब केओ मिल कऽ लिखलनि विषहर कथा कहानी। नैहर के बंधन खूजल पाछू जहिया, नैहर के बंधन खूजल पाछू जहिया, आ सासुरक बंधन के आगू विचार, मधुश्रावणी के संग अबै छै पबनैतिन लेल 15 दिन बहार। मधुश्रावणीक संग अबै छै पबनैतिन लेल 15 दिन बहार। एहिमे कोनो रोक टोक नहि, सुनू कहानी छोड़ि कऽ काज, आ सौंसे गाम अहाँ घूमि कऽ आबू, जेना हुए सब अहीं के राज। सौंसे गाम अहाँ घूमि कऽ आबू, जेना हुए सब अहीं के राज। भोरे सँ साँझ तक लागल रहती, भोर सँ साँझ तक लागल रहती, कोना कऽ करू साज श्रृंगार। मधुश्रावणीक संग अबै छै पबनैतिन लेल 15 दिन बहार। सासुरक अन्न अहाँ खाउ बैस कऽ, भेटत नहि एहन अवसर फेर। सासुरक अन्न अहाँ खाउ बैस कऽ, भेटत नहि एहन अवसर फेर। नोचि लिअ सब डारि पात तैयो, अहाँके ने कियो कहत नहेर। नोचि लिअ सब डाढ़ी पात तैयो, कहत ने कियो अहाँके नहेर। सगरो रोड सब छापि कऽ चलथि, सगरो रोड सब छापि कऽ चलथि, झुंड में संगी सब पहरेदार। मधुश्रावणीक संग अबै छै पबनैतिन लेल 15 दिन बहार। 15 दिन के मनमानी सबके हंसी ठहक्का पूजा पाठ। 15 दिन के मनमानी सबके हंसी ठहक्का पूजा पाठ। मैथिलानी के ई चेतन अवस्था, मैथिलानी के चेतन ई अवस्था, बाकी जिंदगी जेना जीवै काठ, बाकी जिंदगी जेना जीवै काठ। खीर घोर जारू संग खाजा लड्डू, खीर घोर जारू संग खाजा लड्डू, अकुरी बाँटै के छै व्यवहार। मधुश्रावणीक संग अबै छै पबनैतिन लेल 15 दिन बहार। और लास्ट में एखन जे विलुप्त भेल जाइए ताहि पर, बदलल युग के व्यस्त जिंदगी में मधुश्रावणी जे ने मनाबै छै, बदलल युग के व्यस्त जिंदगी में मधुश्रावणी जे ने मनाबै छथि, काज के पाछू नारी जीवन के सावन ओ असल गमाबै छथि, काज के पाछू नारी जीवन के सावन ओ असल गमाबै छथि। विलुप्त ने होबै दियौ मिथिला में, विलुप्त ने होबै दियौ मिथिला में, कोनो विधि नहि छै बिन आधार, हाँ कोनो विधि नहि छै बिन आधार। मधुश्रावणीक संग अबै छै 15 दिन पबनैतिन लेल बहार। मधुश्रावणीक संग अबै छै 15 दिन पबनैतिन लेल बहार। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत स्वागत वंदना स्वाभिमानी जी, मिथिला मैथिली के काव्य लिखे छथि, बहुत सुंदर सुंदर हिनकर कविता सब रहैया, तऽ बहुत बहुत स्वागत वंदना स्वाभिमानी जी। हम अहाँ से आब आग्रह करब जे अहाँ एकटा आब जे छै ने दर्शक के रूप में स्टूडियो से बाहर निकलि कऽ लाइव के देखू, मिटगर मिटगर जे और नवांकुर प्रतिभा सब जुड़थिन हुनका कमेंट करैत रहू। तऽ बहुत बहुत स्वागत वंदना स्वाभिमानी जी, बहुत बहुत स्वागत है। आब एकटा सुंदर सन प्रस्तुति के लेल कृतिका झा हमर स्टूडियो में जुड़ि चुकल है, तऽ कृतिका बुच्ची के हम स्टेज में जोड़ै छी और तैयार अछि। कृतिका झा, अहाँके नेटवर्किंग इशू आबि रहल है कि जहाँ ऐड करै छी अहाँ बाहर भऽ जा भऽ जा रहल छियै, अहाँके लाइट अथिये कटि जा रहल है, कैमरा कटि जा रहल है। देखियौ फेर अहाँके कैमरा ऑफ भऽ गेल कृतिका झा, अहाँ ओकरा दोसर कोनो मोबाइल से इन कऽ लिअ। एहन तऽ प्रॉब्लम नहि रहै छलै अहाँके, आइये प्रॉब्लम आबि रहल हेतै। तऽ चलू कोनो बात नहि, कृतिका बुच्ची एकटा सुन्दर सन नृत्य के प्रस्तुति रखने छलथि, हम आनि लेलहुँ चान से मिथिला उतारि कऽ, लेकिन हुनकर जे छै नेटवर्किंग इशू के कारण जुड़ि नहि पाबि रहल अछि। चलू हम चाहब भव्या जी, बहुत समय भऽ रहल छै, अहाँके बुझि रहल छियै जे अहाँके समय बहुत कीमती छै, तऽ हम चाहब जे जाइत जाइत चानसन मिथिला ग्रुप के बारे में और एकटा सबसे पहिले तऽ एकटा और गीत अहाँ 2 लाइन जे छै गुनगुना के जाउ, ठीक छै? तऽ स्वागत है। सबसे पहिले दू लाइन के एकटा गीत भऽ जाय प्रस्तुति। जी, ई हमर अंतिम गीत है, ओकर बाद हम किछु ज्यादा समय नहि दऽ सकब अपने के, तऽ क्षमा प्रार्थी छलियै। जी जी, देखियौ कृतिका कृतिका झा जुड़ि गेल अछि। चलू चलू ठीक छै भव्या जी, नहि जुड़ि पाबि रहल छथि कृतिका झा, हम आब एतेक ट्राई नहि करब अहाँके, बहुत भऽ गेलै। कार्यक्रम के आगा बढ़ेबाक छै और एहि तरह से अहाँ सबके पहिले ताहि दुआरे लिंक दऽ दै छी, अहाँ सब पहिले से चूज करियौ, देख लियौ, तऽ अहाँ सब पता नहि किया नहि चेक करै छै। जी भव्या स्वागत है। जी, तऽ हम अहीं के लिखल जे बहुत प्रसिद्ध और जनता के बहुत मन के करीब जे गीत अछि, जे अहाँ बहुत गोटे एकरा पसंद केलथि है, एखन एकर नृत्य प्रस्तुति सेहो होवला छलै, लेकिन किछु नेटवर्किंग प्रॉब्लम के चलते नहि भऽ सकल, तऽ वएह गीत हम एक बेर अहाँ सबके सामने गुनगुना कऽ प्रस्तुत करऽ चाहै छी। हमर आवाज आबि रहल अछि? जी बिल्कुल बिल्कुल आबि रहल है भव्या जी, स्वागत है। जी, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, मिथिला अपन धाम छै राखब सम्हार कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचार कऽ। देखो कहीं मलिन भऽ जाय सभ्यता, देखो कहीं मलिन भऽ जाय सभ्यता, किछु काज करू मिथिला लेल छोड़ व्यस्तता, किछु काज करू मिथिला लेल छोड़ व्यस्तता, संविधान जुड़ल मैथिली चिराग बार कऽ, मिथिला ही अपन धाम छै राखब सम्हारि कऽ, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ। मिथिला मे रही या कोनो दुनिया के कोन मे, मिथिला मे रही या कोनो दुनिया के कोन मे, बिसरब ने अपन मैथिली इंग्लिश के जोन मे, बिसरब ने अपन मैथिली इंग्लिश के जोन मे, संकल्प दीप मैथिली बाँटब पजार कऽ, मिथिला ही अपन धाम छै राखब सम्हारि कऽ, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, हम आनि लेलहुँ चान सँ मिथिला उतारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ, शीतल मधुरी मैथिली बाजब विचारि कऽ। जी धन्यवाद। और बहुत बहुत एकर स्वागत, साथ साथ बहुत हम सुंदर। देखियौ अहाँ के संग विंडो में जनक नंदिनी ठाकुर बहिन हमर जुड़ल छथिन, मिथिला के हरेक मंच पर जाइ छथि और बहुत जे छै लोकप्रिय लोकप्रिय एकटा मंचीय गायिका, लोक गायिका छथि जनक नंदिनी ठाकुर, तऽ ओहो जुड़ल छथि। चलू भव्या जी, तऽ आब जे छै जाय दै के तऽ नहि इच्छा भऽ रहल अछि, लेकिन समय बहुत कीमती छै, तऽ बहुत बहुत स्वागत और आभार व्यक्त करै छी जे अहाँ चान सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस जै जै बेर होइया तै बेर अहाँ अपन कीमती समय निकालि कऽ एहि कार्यक्रम में अपन उपस्थिति दै छियै, अपन जे छै सरस्वती वंदना से कार्यक्रम के शुभारंभ करै छी, ताहिके लेल पूरा चान सन मिथिला परिवार के तरफ से दिल से आभार, बहुत बहुत स्वागत। जी जी, जी बहुत भव्या जी। बहुत धन्यवाद नवीन जी। आ हरेक वर्ष के भांति एहि वर्ष सेहो हमरा निमंत्रण देलहुँ, एकरा लेल बहुत बहुत धन्यवाद एवं आभार। और हमरा बहुत खुशी होइत अछि जे हरेक वर्ष बहुत हर्षोल्लास के साथ और हरेक सब मैथिली कलाकार के साथ में ई ऑनलाइन स्थापना दिवस के आयोजन होइत अछि और एनाही हरेक वर्ष स्थापना दिवस मनाबैत रहू। बहुत बहुत शुभकामना अछि अहाँके फेसबुक ग्रुप और फेसबुक पेज और चांद मिथिला ग्रुप एनाही आगाँ बढ़ैत रहै और जन जन के समक्ष पहुँचैत रहै और मिथिला मैथिली लेल एनाही योगदान दैत रहू। बहुत बहुत खुशी होइत अछि जे नया नया का कलाकार सब आबै छथि, अपन प्रस्तुति दै छथि, तऽ हुनका सबके सेहो अपन प्रतिभा उजागर करऽ के मौका भेटै छनि। तऽ हमरा तरफसँ बहुत बहुत शुभकामना अछि आओर बहुत बहुत बधाई अछि। हम बेसी समय नहि दऽ सकलहुँ, ओहि लेल क्षमा प्रार्थी छी, लेकिन नहि नहि, अहाँ हमरा बहुत समय निमंत्रण देलियै अहाँ देलहुँ। भव्या जी, बहुत समय देलियै, कोनो बात नहि, बहुत बहुत आभार व्यक्त करै छियै। तऽ ठीक छै जी भव्या जी, ठीक छै, जय जी जी मिथिला, जी जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद। भव्या रानी जी जुड़ल छलखिन और आब जे जुड़ल छथि जनक नंदिनी ठाकुर। तऽ जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और सबसे पहिले तऽ पूरा चान सन मिथिला ग्रुप के परिवार के तरफ से, चान सन मिथिला ग्रुप जिनकर अपन ग्रुप छनि चान सन मिथिला ग्रुप, ओहि ग्रुप पर पहुंचल छथि मिथिला के बेटी जनक नंदिनी ठाकुर। और हमरा एकटा हिंदी मैसेज सेहो गौरवांजलि प्रोडक्शन के तरफ से आयल अछि और हमरा बुझाइया ई जे छै शायरी बिल्कुल सटीक जनक नंदिनी बहिन पर बैठ रहल छनि। तऽ हम चाहब जे हुनकर मैसेज जे दिव्यांकर कुमार झा जी लिखने छथि, हुनकर जे छै मैसेज हम पढ़ी और ई शायरियो से हिनकर स्वागत एकटा भऽ जायत जनक नंदिनी ठाकुर जी के। दिव्यांकुर कुमार झा जी लिखे छथि, कि बिन बूंदों के बारिश का एहसास कैसे होगा। देखियौ कतेक सुंदर लिखने छथिन, हिंदी में छै, बिन बूंदों के बारिश का एहसास कैसे होगा, जुनून हो दिल में जिसके वो हताश कैसे होगा, जुनून हो दिल में जिसके वो हताश कैसे होगा, और कार्यक्रम के इस रंग का मिजाज कैसा है, यदि हम कमेंट न करें तो आपको एहसास कैसे होगा। वाह क्या बात है दिव्यांकर कुमार झा जी, बहुत सुंदर अहाँ के मैसेज है और ताहि दुआरे हम ई जे छै से पढ़लो हन। वाकई में कमेंट के तऽ बहुत आवश्यकता छै, बहुत रास मिठगर मिठगर कमेंट सेहो आबि रहल अछि और अर्धशतक लागि चुकल छै लाइव कार्यक्रम में। जतेक मिथिला मैथिली प्रेमी दर्शक सब जुड़ल छथि सब गोटे के हम कुमार नवीन गौरव और हमरा संग मिथिला के बेटी जनक नंदिनी ठाकुर जी जुड़ल छथि, तऽ आभार व्यक्त करै छी जनक नंदिनी बहिन के तरफ से सेहो। और जनक नंदिनी बहिन के संग हम ऐड कऽ रहल छी नवी जी कार्यक्रम में इन नहीं केने छी, नवी जी अहाँ जे छै इन कऽ लिअ। और जतेक आदमी सब एहिमे स्टूडियो में जुड़ल छै जिनकर अखन समय नहीं है हुनका से आग्रह करब जे स्टूडियो से जे छै से अहाँ सब अखन कनि लीव कऽ लिअ। सिद्धि भूमि जुड़ि गेल अछि तऽ सिद्धि भूमि के हम ऐड केलहुँ। हरेक बेर सिद्धि और भूमि मिथिला के बेटी बहुत सुंदर लोक नृत्य करैत अछि, तऽ हम चाहब जे जनक नंदिनी बहिन जखन इन कऽ गेल छथिन तऽ हुनकर स्वागत सत्कार में सिद्धि और भूमि दुनू मिथिला के बेटी तैयार छथि, दिल्ली से लाइव में जुड़ल छथिन पालम से, तऽ भऽ जाय सिद्धि भूमि एकटा झमकदार प्रस्तुति। स्वागत है। जी। जेना मोन करत आंचल के सम्हार के चला, जेना मोन करत आंचल के सम्हार के चला, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चलब, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चला। सुनू ये सासु हमरा आँखि ने देखाओ, डरे वाली नहि छी हमरा डराओ। सुनै छियै, सुनू ये सासु हमरा आँखि ने देखाओ, डरे वाली नहि छी हमरा डराओ। हम तऽ सेंट गमे कौआ मारि के चलाब, हम तऽ सेंट गमे कौआ मारि के चलाब, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चलब, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चलब। बड़की जेठानी जो मरथिन ताना, हुनका खुआ देबनि दालि भात साना, बुझलहुँ। बड़की जेठानी जो मरथिन ताना, हुनका खुआ देबनि दालि भात साना, बीच आंगन में खुट्टा हम गाड़ के चलब, बीच आंगन में खुट्टा हम गाड़ के चलब, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चलब, पिया दिल सहानल खिनिया सारी ननद हम झाड़ के चलब। गौरव के गीत हम सबके सुनेबै। जय अपन हो। घर ककरो डरबै। सुनै छियै यौ, गौरव के गीत हम सबके सुनेबै, अपन घर में ककरो से डरबै। बेसी बाजत तऽ घोघ के उघार के चलब, बेसी अद्भुत। बाजत तऽ घोघ के उघार के चलब। पिया चली सानल खिलिया सारी ननद हम झाड़ के चलब, पिया चली सानल खिलिया सारी ननद हम झाड़ के चलब। जेना मोन कर आंचल के सम्हार के चलब। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बहुत जय हो सुंदर, मिथिला बहुत के सुंदर। बेटी। बहुत जी सुंदर। जनक नंदिनी बहन। हिनकर तऽ दुनू गोटे के जतेक बड़ाई करियन ओतेक कमे छनि, एक एक स्टेप बहुत सुंदर छलनि ये। जी जी, देखियौ और कतेक एनाहिये अहाँ नाम रोशन दुनू गोटे करैत रहू, आगे बढ़ैत रहू। बहुत बहुत स्वागत सिद्धि और भूमि दोनों मिथिला के बेटी, ठीक छै। और ई बुझियौ जे चांद सन मिथिला ग्रुप के एकटा जे छै ने कोहिनूर हीरा सब छै ई सब, तऽ बहुत बहुत स्वागत बिल्कुल। सिद्धि और भूमि। आब अहाँ याद जे ये छै ई गीत हमर जखन भैया पहिल बेर ई गीत हमर रिलीजो नहि भेल रहै, ओहिसँ पहिले हमर सिद्धि भूमि दुनू गोटे ई गीत पर रीलो बनेने छलथि ये और बहुत वायरल भेल रहै ओ गीत। जी जी जी, लकी सेहो अछि अहाँके गीत सबके लेल, तऽ बहुत बिल्कुल बहुत बिल्कुल। स्वागत सिद्धि भूमि। दुनू गोटे दुनू बुची थाकि गेल हैत तऽ जाउ जल तल पीउ, ठीक छै। और फेर जखन अहाँके टाइमिंग छै ओहि हिसाब से फेर से दुनू गोटे स्टूडियो में इन कऽ लेब। बहुत बहुत शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। जय हो मिथिला के बेटी, बहुत बहुत शुभकामना। तऽ सिद्धि और भूमि अहाँके गीत पर बड़ा सुंदर प्रस्तुति देलखिन और नबी जी सेहो स्टूडियो में इन कऽ गेल अछि, तऽ नबी ठाकुर जी के हम अहाँके संग जोड़ै छी। नबी जी कैमरा और माइक के ऑन कऽ लेब। तऽ जनक नंदिनी ठाकुर जी मिथिला के बेटी हरेक मंच पर अपन एकटा परचम लहरबैत, तऽ नबी ठाकुर जी बहुत बहुत स्वागत है, माइक के ऑन करब। जी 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 जी, तऽ हम चाहब जे अहाँ जे छै जनक नंदिनी बहिन के लेल जे एकटा प्रस्तुति के तैयारी केने छी ओकर किछु शब्द जे छै स्वागत के रूप में जनक नंदिनी बहिन के लेल सुनाबी। जी दुनू गोटे के नेटवर्किंग आइ जे छै बहुत गड़बड़ भऽ रहल अछि, लेकिन चलू कोनो बात नहि, हमर जतेक दर्शक सब छथिन बुझि रहल छथिन जे आइ चांद सन भैया मिथिला मेन ग्रुप बात के छै जे हम आइ घर पर नहि छी, कनी बाहर हम आबि गेल छी, तऽ अचानक हमरा याद पड़ल जे हमरा लैब सेहो एबाक ये, हम कनी नहि नहि, काम कोनो से बात नहि, बाहर कोनो आयल बात छी। नहि, ठीक छै, कोनो बात नहि, आबि रहल अछि आब, ठीक छै। और किछु जे छै रिपोर्टो के कारण नेटवर्किंग कने डिस्टर्ब करैत रहै छै, तऽ खैर कोनो बात नहि। जते गोटे मिथिला मैथिली प्रेमी सब एहि लाइव कार्यक्रम में जुड़ल छी और जते गोटे स्टूडियो में इन छी, हम सब गोटे के बारी बारी से जोड़ब, ठीक छै। अहाँ सब बिल्कुल चिंता नहि करू, एको भी एहन कलाकार नवांकुर नहि बचब जिनका जे छै प्रस्तुति नहि हेतै, ई हमर एकदम गारंटी है, ठीक छै। लेकिन थोड़े धैर्य बना के रखियौ, सब गोटे के जे छै निश्चित रूप से बारी बारी से हम स्टीम में जोड़ब, ठीक छै ना। तऽ चलू नबी जी, सबसे पहिले तऽ चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस कार्यक्रम में अहाँके बहुत बहुत स्वागत अभिनंदन, और अहाँके संग जुड़ल छथि मिथिला के बेटी जनक नंदिनी ठाकुर। तऽ चलू हिनका लेल जे अहाँ तैयारी केने छियै तऽ भऽ जाय किछु प्रस्तुति, स्वागत है। जी सबसे पहिले गोर लागै छी जनक नंदिनी दीदी, और अहाँके प्रस्तुति, अहाँ मतलब अहाँके गीत के प्रस्तुति अहाँके सामने दऽ रहल छी, कनि अरे ई तऽ हमर हेजिटेशन छै। सौभाग्य छै, ई कनि तऽ हमर भाग्य छै जे हमर सामने मे हमर गीत के गाबि रहल छी, हमरा बहुत सुंदर लागैया, बहुत नीक लागैया, खुशी भेटैया। किछु अगर त्रुटि भऽ जाय तऽ ओकरा इग्नोर करब, ठीक छै। कोशिश कर रहल छियै कि अहाँके जैसन हम गाबि सकी और अहाँ कहब अरे ओहिसँ केना। बढ़िया गेबै, कोशिश की बहुत बढ़िया, ओहिसँ ज्यादा नीक गेबै अहाँ। जी ठीक छै। स्वागत है, स्वागत है नबी जी, बहुत मधुर गबै छथि, बहुत मधुर गबै छथि मिथिला के बेटी, ठीक छै। स्वागत है नबी जी, बहुत बहुत स्वागत है। पिया सहलो ने जाइए कलेशियो, पिया सहलो ने जाइए कलेशियो, हम संगे रहब परदेसियो, हम संगे रहब परदेस यौ। पिया सहलो ने जाइए कलेश यौ, पिया सहलो ने जाइए कलेश यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। सासू हमर छथि बड़ आज गुतिया, बातो नहि बुझै नहि मानैए बतिया। सासू हमर छथि बड़ आज गुतिया, बातो नहि बुझै नहि मानैए बतिया। साँझ भोरे सुनाबै उपदेश यौ, साँझ भोरे सुनाबै उपदेश यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। पिया सहलो ने जाइए कलेश यौ, हम संगे रहब परदेस यौ। बाहिन अहाँ के त गजबे तिल बिखनी, मुँह फुलौने छथि जेना हो बिटनी। बाहिन अहाँ के त गजबे तिल बिखनी, मुँह फुलौने छथि जेना हो बिढ़नी। रखे हिप्पी कटिंग अपन केश यौ, रखे हिप्पी कटिंग अपन केश यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। पिया सहलो ने जाइए कलेश यौ, पिया सहलो ने जाइए कलेश यौ। हम संगे रहब परदेस यौ। छोटका आ बड़का दियर चटपटिया, भरि दिन घुमाबैत रहैया फटफटिया। छोटका आ बड़का दियर चटपटिया, भरि दिन घुमाबैत रहैया फटफटिया। चाभी रखलहुँ सम्हारि सूट केस यौ, चाभी रखलहुँ सम्हारि सूट केस यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। पिया सहलो ने जाइए कलेश यौ, हम संगे रहब परदेस यौ। भौजी अहाँके त जहरा कपुरिया, काज करैन किछु खाय भरि थरिया। वाह। भौजी अहाँके त जहरा कपुरिया, काज करैन किछु खाय भरि थरिया। हमर एतबे अछि अर्जी सनेस यौ, हमर एतबे अछि अर्जी यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। पिया सहलो ने जाइए कलेश यौ, पिया सहलो ने जाइए कलेश यौ। हम संगे रहब परदेस यौ, हम संगे रहब परदेस यौ। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सुंदर। सुंदर, बहुत सुंदर। बहुत सुंदर। और भैया माफी चाहब जे आइ हम ज्यादा टाइम नहि दऽ पेबै, कारण जे कनि हम दोसर जगह आबि गेल छी अर्जेंट मे। जी कोनो बात नहि जनक नंदिनी बहन, हम चाहब जे अहाँ एकटा गीत सुना कऽ और तकरा बाद जे छै स्टूडियो से हम अपने अहाँ से जे छै से विदा कऽ देब। कोनो बात नहि, हम बुझि रहल छियै समस्या समय सब अनुकूल नहि छै, अहाँ बाहर से लाइव में जुड़ल छियै और ई अहाँके ग्रुप के प्रति अपन अपनत्व के भावना अछि जे अहाँ चलि अबै छी। तऽ चलू जाइत जाइत हम ई चाहब जे चान सन मिथिला ग्रुप के लेल अहाँ एकटा जे छै जे अहाँके अपन जे फेवरेट गीत हुए ओ एकटा जाइत जाइत ई स्थापना दिवस कार्यक्रम में सुना दियौ। स्वागत है। सबसँ पहिले तऽ सब गोटे के जते भी चान सन मिथिला के ग्रुप के मेंबर छियै, घर के मेंबर छी, सब गोटे के गोर लागी, प्रणाम करी। हमरा सब गोटे चिन्हते हैब, अहाँके बेटी, अहाँके बहिन। तऽ आइ हमरा बड़ा सौभाग्य के बात जे फेर से आइ हमरा स्थापना दिवस पर मे मौका भेटलै अहाँ सबके सोझा मे आबे के, भैया बजेलथि ये तऽ बहुत नीक लागल। तऽ आउ हम एकटा माँ जगदम्बा के सुनाबी और तकर बाद मे अहाँ सबसँ विदा लेब, कियाकि हमरा मतलब मोन आत्मा के जे सबसँ पहिले एकटा भगवती के स्वागत। अम्बे मैया ये अम्बे मैया, अम्बे मैया ये अम्बे मैया, इलौ शरण में, इलौ शरण में ये अम्बे मैया, अम्बे मैया ये अम्बे मैया, अम्बे मैया ये अम्बे मैया, अहाँ के शरण के मैया, अहाँ के शरण के मैया, रोज पूजै छी अम्बे मैया ये अम्बे मैया, अम्बे मैया ये अम्बे मैया। और क्षमा चाहब, हम दोसर बेर फेर जहिया हमरा मौका भेटतै, एक नहि, घंटा कोनो नहि, हम बात नहि, 4 जनक घंटा नन्दिनी बहिन। इतिहास के सोझा मे। ई तऽ अहाँके अपन ग्रुप छै, एहिमे किछु कोनो बात मजबूरी नहि। है ताहि लऽ कऽ। जी जी, कोनो कोनो बात नहि, कोनो बात नहि जनक नन्दिनी बहिन, बहुत बहुत शुभकामना और पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत रास स्वागत, शुभकामना। और हम एकटा चीज और कहऽ चाहब जे जनक नंदिनी ठाकुर जी अपन एकटा नया यूट्यूब चैनल खोललथि हन। की नाम है जनक नंदिनी बहिन ओ यूट्यूब चैनल जे अहाँ स्टार्ट केने छियै? जनक नंदिनी इवेंट शो। तऽ आशा करब सब गोटे हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ और अपन आशीर्वाद देबै। बिल्कुल, जनक नंदिनी इवेंट शो जितेक हिनकर स्टेज कार्यक्रम और हिनकर आगामी जे नया नया गीत सब अछि, हमरो लिखल कएटा गीत छै, 3-4 टा गीत सब अछि जे जनक नंदिनी बहिन के स्वर में आयत, ओ सब गीत आब प्रायः जे छै जनक नंदिनी इवेंट शो हिनकर जे यूट्यूब चैनल नया अपन शुरुआत केलथि हँ ओहि पर आब प्रायः जे छै हेतै। तऽ अहाँ सब गोटे आशीर्वाद दियौ और हिनकर यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करू और बहुत बहुत स्वागत अभिनंदन जनक नंदिनी बहिन के। जय मिथिला, जय मैथिली बहिन। जय मिथिला। तऽ जनक नंदिनी ठाकुर जी ई छलथि। और नबी जी आब जे छै अहाँ थोड़े देर और स्टूडियो में बनल रहू, एकटा और कलाकार आबि गेल छथिन और बहुत शानदार मिथिला के सुपर डुपर स्टार जुड़ि गेल छथि और ओ छथि एबे जे गोरी हमर मिथिला में राजीव रंजन भाईजी। राजीव रंजन जी जुड़ चुकल छथि तऽ हुनका हम स्ट्रीम में ऐड कऽ रहल छी और जतेक हिनकर तारीफ करी ओतेक कम है। सबसे पहले तो बहुत बहुत स्वागत अभिनंदन चांद सन मिथिला ग्रुप पर, मिथिला के सुपर डुपर और हरेक मैथिल यूथ के दिल के धड़कन राजीव रंजन जी चांद सन मिथिला ग्रुप के ई स्थापना दिवस के पावन अवसर पर हमरा सबके बीच में उपस्थित भेल छथि। बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और दीपक भारती दीप जी अहाँ जे छै स्टूडियो में इन करब। तऽ राजीव भाई सबसे पहले तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत अभिनंदन और चाहब जे चांद सन मिथिला ग्रुप के जे स्थापना दिवस के अवसर छै ओहि पर अहाँ अपने तरफ से जे छै एकटा अहाँके भगवती गीत, भगवती वंदना जे काफी लोकप्रिय बहुत वायरल भेल छै ओ पहिले शुरुआती दौर में भऽ जाय। स्वागत। जी जी बिल्कुल। सबसे पहले हम राजीव रंजन समस्त चांद सन मिथिला ग्रुप से जतेक भी जुड़ल श्रोता सब छथि, देख रहल छथि, अपन स्नेह प्यार एतेक चांद सन मिथिला के दऽ रहल छथि, हुनका सबके हम प्रणाम करै छी। और चांद सन मिथिला ग्रुप के लेल हम कहऽ चाहब, अहिना अहाँ हँसैत खेलाइत रहू, पग पग अहाँ बढ़ैत रहू। और जहां तक भगवती गीत के बात रहे, और भगवती गीत हम अपने सबके बीच राखी। हाँ। स्वागत। सबसे पहले तो एहि शब्द पर बहुत बहुत आभार व्यक्त करै छी राजीव रंजन भाई जे अहाँ चांद सन मिथिला ग्रुप के एकटा मतलब एक बेर आग्रह से हमरा सबके बीच में हरेक स्थापना दिवस समारोह में अपन कीमती समय निकालि के पहुंचे छी, ताहि के लेल पूरा चांसन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और देखियो अहाँ के संग अहाँ के एकटा फैन जुड़ि गेल छथि, ई छथि दीपक भारती दीप जी। तऽ ताहिसँ पहिले हम चाहब जे अहाँ एकटा भगवती गीत सब भऽ जाय। स्वागत है राजीव भाई। जी बिल्कुल, हमर एकटा गीत छै, ओ सुनबै छी अपने सबके। रविन्द्र जी के सुंदर सन रचना हमरा आवाज में अपने सब यूट्यूब के माध्यम से सुनै छी। आओ। नहीं हम जानी मैं गे किया तू रुसल छ, पाथर करेज का कत तू बैसल छ, तोरा बिना लागे मैं गे चारू दिस अन्हरिया, तोरा बिना लागे मैं गे चारू दिस अन्हरिया, बेटा बेकल छौ मैं सुधी लेबे कहिया, कोन नगर जाके बैस गेल मैया, कोन नगर जाके बैस गेल मैया, बेटा बेकल छौ मैं सुधी लेबे कहिया गे, बेटा बेकल छौ मैं सुधी लेबे कहिया। वाह, अद्भुत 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 राजीव भाई, बहुत सुंदर। जतेक तारीफ करी तै ने अहाँके मिथिला के जे यूथ के आइकॉन मानल जाइ छै, एहि दुआरे मानल जाइए जे ई भगवती के स्वर जखन ओ गीत सुनै छी अखनो एबे जे गोरी हमर मिथिला में, तो होइया जे मिथिला पहुंच गेल छी। तो हम चाहब जे वएह गीत से, जे गीत से राजीव रंजन जी के एकटा बहुत पैघ पहचान मिलल, ओहि गीत से, ओहि गीत के लऽ कऽ उपस्थित छथि हिनकर राजीव रंजन भाई के एकटा बहुत ही क्यूट सन फैन, और हिनकर नाम छनि दीपक भारती दीप जी, दरभंगा से जुड़ल छथि। तऽ दीपक भारती दीप जी, देखियौ अहाँ के संग अहाँ के आइकॉन आइ जुड़ गेल छथि, तऽ भऽ जाय ओ धमाका। स्वागत है। सबसे पहिने हम चांसर मिथिला के स्थापना दिवस पर जते सदस्य लोकनि छी सबके हम बहुत बहुत शुभकामना दै छी। और एक तेसर स्थापना दिवस पर राजीव भैया के बहुत बहुत स्वागत करै छी हम ई कार्यक्रम में। और स्वागत के रूप में हुनकर जे एगो वायरल गीत छै ओ लऽ कऽ प्रस्तुत छी। हे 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 हम्म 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 हे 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 हम्म। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा द देबो, गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा द देबो, मधुबनी ओ दरभंगा संगे संग बिहार जे चाही तोरा द देबो, मधुबनी संगे संग बिहार जे चाही तोरा द देबो, द देबो द देबो द देबो द देबो, हे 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 हम्म। ए बज गोरी हमर मिथिला में हे हे हे, टूटतो गुमाने सहरसा जिला में हे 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 ग, ए बज गोरी हमर मिथिला में, टूटतो गुमाने सहरसा जिला में, बेगूसरायक छौरा ने छोड़तौ कहतौ जेना मिला ले, सीतामढ़ी से सीतामढ़ी से सीतामढ़ी से लेके कटिहार गोरी तोरा द देबो, सीतामढ़ी से लेके कटिहार गे गोरी तोरा द देबो, गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा द देबो, हे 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 हे। भागलपुर सिल्कक लहंगा दिएबो हे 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 हम्म, मुजफ्फरपुरक लाली सठोर सजेबो हे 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 गे भागलपुर सिल्कक लहंगा दिएबो मुजफ्फरपुरक लाली सठोर सजेबो समस्तीपुर जाकऽ बाली आ झुमका रानी तोरा हम दिएबो ले बहिरा के ले बहिरा के हार उधार गे गोरी तो दऽ देबो गोरी कहबे तू चंदा उतार उतार तोरा दऽ देबो हे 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 हम्म, हे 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 हम्म, ना हे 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 हाँ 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 राजीव गौतम नहीं सुनतो बहाना हे हाँ हे ग अनसक गप कनि सुनै तू जाना राजीव गौतम नहीं सुनत बहाना भगत जी के मीठा पान खुएबो दऽ के इलायची के दाना भैया डुमरी के भैया डुमरी के भैया डुमरी के सुपौल बाजार घुमै लए तोरा लऽ जेबो गोरी कहबे तू चंदा उतार उतारि तोरा दऽ देबो दरभंगा संगे संग बिहार जे चाही तोरा दऽ देबो मधुबनी ओ मधुबनी संगे संग बिहार जे चाही तोरा दऽ देबो हे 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 हम्म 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 हे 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 हम्म जय मिथिला धन्यवाद वाह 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 बहुत सुंदर बहुत सुंदर और संगे म्यूजिक जहाँ देलिए वो और चार चांद लगा देलकै गीत में जे छै से आ म्यूजिक धन्यवाद के भैया संगे अहाँके धन्यवाद राजीव भाई जी ई जी अहाँके गीत के ई राज ई जे छथि दीपक भारती दीप जी राजीव भाई अहाँके गीत के जे छै एकदम दीवाना छथि हम बीचो बीचो में ई लाइवे कार्यक्रम ने हम अहाँके बता दी जे लाइव सब बीचो में हम इनका कए बेर जे छै से कहै छियनि ई गीत कनि राजीव भाई के अहाँ सुनाउ बहुत बढ़िया गबै छथि रियली जे छै एकदम म्यूजिक एकदम हिनका में कंपोज जे छै अपने से एकदम ताल मंत्रा लगा कऽ बहुत सुंदर गबै छथिन जी जी बहुत सुंदर बहुत सुंदर तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन राजीव भाई पहुंचल छथि चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस कार्यक्रम में और हमरा स्टूडियो में बहुत रास गोटे सब जुड़ि गेल छी और हम बारी बारी से जोड़े छी तऽ दीपक भारती दीप जी आब हम अहाँके जे छै ने स्ट्रीम से अहाँ लीव कऽ लिअ ठीक छै और एकटा दर्शक के रूप में जुड़ब मिठगर मिठगर कमेंट करब और हम जे छै ने किछु आओर कलाकार सबके बादमे जोड़ैके कोशिश करबै तऽ ठीक छै दीपक भारती दीप जी बहुत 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 सुन्दर अहाँके ई जे प्रस्तुति रहल देखियौ राजीव भाई सेहो जे छै प्रोत्साहित कऽ रहल अछि बहुत बहुत स्वागत और फेर जे छै से अहाँके हम स्ट्रीम में लऽ लेब तऽ बहुत बहुत स्वागत जी राजीव भाई तऽ हम बुझि रहल छी अहाँके समय कते कीमती छै हम एना जेना जेनाहिते अहाँके कहलहुँ हेँ बिल्कुल एकदम 15 से 20 मिनट मैक्सिमम समय जे छै अहाँ से लेब किया तऽ सब कीमती समय सब रहै छै और स्थापना दिवस में हमरा सबके एकटा आग्रह पर राजीव भाई अहाँ पहुँच पहुँच जाइ छी ई हमरा सबके लेल एकटा बहुत पैघ सौभाग्य के गप छै तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन हम चाहब जे जे गीत अखन सुना के गेलथि ओ गीत दू लाइन तऽ हम लेबे करब ताहिसँ पहिले आगामी जे अहाँके कोनो गीत सब अबै वला छै राजीव भाई सावन के बारे में किया तऽ सावन के पवित्र मास सेहो चलि रहल छै कोनो अहाँके एहन प्लेट अहाँके यूट्यूब पर कोनो एहन गीत अबै वला अछि तऽ जरूर ओकर दू लाइन जे छै दर्शक के बीच में रखियौ स्वागत है जी एखने किछु किछु देर पहिले एकटा हमर गीत रिलीज भेल हन ओ अहाँके हम सुनाबै छी दू लाइन स्वागत है हमर गाड़ी हमर घोड़ा हमर बंगला हमर कोठी सब तोरे छिया महादेव हमर तऽ किछुओ नहि हो सब तोरे देलहा छतनी हमर तऽ किछुओ नहि हो हमर सुर हमर तान हमर गीत संगीत सब तोरे छिया तानी हमर तऽ किछुओ नहि हो सब तोरे रचल हब बाबा, हमर तऽ किछु ने हो। और अहाँ सबसँ आग्रह जे यूट्यूब हमर राजीव रंजन म्यूजिक पर जाके सुनी तऽ ज्यादा नीक। आ की छै जे एतेक गीत रहै छै जे गीत हमरा याद नहि रहैया जे गीत के शब्द की छै। अहाँ तऽ अहाँ वाकई में राजीव भाई हम देखैत रहै छियै, बहुत रास गीत अहाँके रिलीज होइत रहै। हमरा बुझाय हरेक सप्ताह जे छै वीकली मे ट्वाइस ऑफ वीक कहि सकै छियै, मतलब सप्ताह में 2टा गीत तऽ निश्चित रूप से राजीव भाई के रिलीज होइ छनि। Rajiv Ranjan music YouTube channel पर अहूँ सब ओहि पर पहुँची और ओहि चैनल के जे छै सब्सक्राइब तऽ ऑलरेडी अहाँ सब केने बा, अगर नहि केने छियै तऽ जरूर सब्सक्राइब करी। बहुत रास गीत संगीत के आनंद राजीव भाई के अहाँ सब ओतऽ लऽ सकै छियै। और सौम्या जी अहाँ जे छै माइक और कैमरा के खोलि लिअ। सौम्या झा, आइ नेटवर्किंग के बहुत ज्यादा इशू आबि रहल अछि। जी जी जी। चलू सौम्या कटि गेल अछि तऽ हम कृतिका झा के एक बेर जोड़े के कोशिश करै छी। कृतिका झा एक बेर अहाँ कैमरा के ऑन करब, दोसर मोबाइल से अहाँ जुड़लो। हँ आब ठीक यऽ, देखियौ एहिमे ठीक छै ने। तऽ चलू आब जे छै अहाँके संग विंडो में जुड़ल है कृतिका झा। देखियौ कैमरा के अपन ऑन कऽ लिअ, माइक के ऑन कऽ लिअ और दिखा रहल अछि ने के जुड़ल छथिन विंडो में। राजीव रंजन भाई जुड़ल छथिन और अहाँ हिनकर एकटा गीत के तैयारी में लागल छी। तऽ चलू भऽ जाय एकटा प्रस्तुति धमाकेदार भऽ जाय। सब गोटा के गोर लागै छी। जय मिथिला जय मैथिली। ओ जतेक स्पीड में कृतिका झा अहाँ एक गीत के स्टार्ट के लिए ओ बीचे में अटक गेल। कृतिका झा नेटवर्किंग इशू के कारण जे छै भऽ रहल अछि। बहुत सुंदर कृतिका झा, बहुत सुंदर जी। राजीव भाई, ई छोट बुच्ची कृतिका झा हिमाचल प्रदेश से शिमला से लाइव में जुड़ल छथि तऽ और अहाँ के गीत पर प्रस्तुति करैत रहे छथि। एबे जे गोरी हमर मिथिला में संग संग और भी गीत सब पर जे छै प्रस्तुति करे छथि राजीव भाई, तऽ एहि बच्चा के की कहऽ चाहबै राजीव भाई? बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामना। एनाहिते मेहनत करू। बहुत नीक अहाँके नृत्य लागल देख के। आ जतऽ भी रही अपन मिथिला मैथिली के नाम एनाहिते रोशन करैत रही। बहुत बहुत शुभकामना, बहुत सुंदर। बहुत बहुत सुंदर कृतिका झा। चलू कोनो बात नहि कृतिका बुच्ची, तऽ आब अहाँके हम स्ट्रीम से दर्शक के रूप में ऐड करै छी। अहाँ एखन स्ट्रीम से लीव भऽ जाउ, ठीक छै? और मिठगर मिठगर कमेंट करू। कृतिका झा हिमाचल प्रदेश शिमला से लाइव में जुड़ल छलथि और राजीव भाई के बहुत पैघ हिनकर पूरा परिवार फैन फॉलोइंग सब छनि और बहुत रास गीत सब पर अहाँके रील्स वगैरह बनाबैत रहै छथि कृतिका झा। तऽ राजीव भाई, अहाँके समय हम बुझि रहल छियै बहुत कीमती समय छै, तऽ हम चाहब जे जे 2-4 मिनट अहाँके समय और हम लेब तऽ एक बेर तऽ ई धमाकेदार गीत भऽ जाय, किया तऽ आब जे छै ने 2 बेर सुनलहुँ, आब अहाँके मुँह से जाबे तक नहि सुनब ताबे तक जे छै ने दिल के सुकून और ई चांद सन मिथिला के जे पावन अवसर छै, ई स्थापना दिवस, ई पवित्रता के रूप में नहि जेतै। तऽ ई गीत एक बेर जे छै अहाँ जखन उपस्थित छै तऽ एक बेर भऽ जाय, एबे जे गोरी हमर मिथिला में। स्वागत है राजीव भाई। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा दऽ देबो, दरभंगा संगे संग बिहार के गोरी तोरा दऽ देबो। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा दऽ देबो, मधुबनी संगे संग बिहार के गोरी तोरा दऽ देबो। ए बैज गोरी हमर मिथिला में, टूटतो गुमान सहरसा जिला में। ए बैज गोरी हमर मिथिला में, टूटतो गुमान सहरसा जिला में। बेगूसराय के छोड़ा ने छोड़तो, कहतो जे नैना मिला ले। सीतामढ़ी सलक कटिहार के गोरी तोरा दऽ देबो। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा दऽ देबो। वाह, बहुत सुंदर राजीव भाई। ई गीत के एक एक शब्द जे छै ने, नहि कहै छै जे मतलब कोनो एहन रचना जे होइ छै से एकदम अनामत चलैत रहै छै, तऽ एकर एक एक शब्द जे छै कहियो पुरान नहि भऽ सकैए। ई रचना सब जे छै ने कहियो पुरान नहि हेतै और एक एक शब्द एना सुनला के अहाँके आवाज में तऽ बुझाइते छै राजीव भाई जे जखन तुरंत एकदम मिथिला पहुंच गेलहुँ एना बुझाइया। बहुत बहुत माँ भगवती एहन मधुर स्वर देने छथि अहाँके, खूब रास शुभकामना। और अहाँके संग जुड़ल छथि नव्या झा। नव्या जी, अहाँके आवाज आबि रहल अछि हमर? नव्या झा, नव्या झा के नेटवर्किंग प्रॉब्लम छै। नव्या जी, अहाँ जे छै ने दोबारा से जुड़ब, नेटवर्क के किछु प्रॉब्लम आबि रहल अछि अहाँ लग, तऽ नव्या झा जी नेटवर्क के प्रॉब्लम अछि। चलू फेर से जुड़लथि हैं, इनका हम एक बेर और जोड़े के कोशिश करै छी। नव्या झा अहाँ नहि, नेटवर्क के प्रॉब्लम है नव्या जी, अहाँके रिमूव कऽ रहल छी। और राजीव भाई के जे छै से हमरा बुझाइया आब चलू बहुत देर से वेटिंग में छथि अहाँके रोशन राज जी, तऽ हम एक बेर ऐड कऽ लै छी रोशन राज जी के। रोशन जी कैमरा के थोड़े स्टैंड पर के राखि लेब तऽ बहुत बहुत स्वागत रोशन भाई। प्रणाम, जय रोशन मिथिला, राज जय फरीदा मैथिली। जी जी रोशन भाई बहुत बहुत स्वागत, फरीदाबाद से लाइव में जुड़ल छथि और अहाँ के संग देखियो मिथिला के सुपरस्टार सिंगर राजीव रंजन जी जुड़ल छथि। तऽ हम चाहब जे हिनका उपस्थितिये में एकटा अहाँ जे छै कोनो एकटा प्रस्तुति करू जे राजीव भाई सेहो आशीर्वाद देता और तकर बाद राजीव भाई के हम विदा करब। तऽ चलू स्वागत है रोशन जी राज जी, जी जी की जी जरूर सुनेबै आइ? जी जी एकटा हम माँ भगवती गीत सुना दै छी। स्वागत है। चूँकि चांद मिथिला के आइ तेसर स्थापना दिवस छियै, सबके प्रणाम करैत और हम शुरू करी। माँ तोहर ऋण चुका सकब औकात नहि हमरा हेतै, माँ तोहर ऋण चुका सकब औकात नहि हमरा हेतै, गाबि सकब गुण तोहर माहे ज्ञान कतऽसँ एतै, आचर तर आचर तर में पोइस पायल के दुनिया तुही देखेल, आचर तर में पोइस पायल के दुनिया तुही देखेल, अपने भरि भरि राति जाग के हमरा ठोइ के सुतेल, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही, माँ तोहर ऋण चुका सकब औकात में हमरा हेतै, गाबि सकब गुण तोहर माहे ज्ञान कतऽसँ एतै, आचर तर में पोइस पायल के दुनिया तुही देखेल, आचर तर में पोइस पायल के दुनिया तुही देखेल, अपने भरि भरि राति जाग के हमरा ठोइ के सुतेल, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही, देख लेलहुँ संसार के नाता सब स्वार्थ में डूबल, तंग बहुत के लियौ तैयो माँ तू हमरे ले भूखल, देख लेलहुँ संसार के नाता सब स्वार्थ में डूबल, तंग बहुत के लियौ तैयो माँ तू हमरे ले भूखल, तारि देलक सगरो दुनिया माँ, तारि देलक सगरो दुनिया माँ तू ही त अपने ले, जखन देखल व्याकुल हमरा छाती अपन लगेला, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही, तोरे आचर चाही माँ तोरे आचर चाही माँ, माँ। जय हो, जय मिथिला, जय मैथिली। बहुत सुंदर, बहुत सुंदर रोशन राज जी। और हमरा स्टूडियो में इन केने छथि जन जागृति मंच पालम के संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी, जे बहुत पैघ विद्यापति समारोह मनाबै छथि दिल्ली में। पालम जन जागृति मंच के संस्थापक जुड़ि गेल छथि। हम चाहब राजीव भाई, अगर अहाँ एहन पावन अवसर पर अहाँ स्टूडियो में छी और ओ पहुंच गेल छथिन तऽ हुनका हम थोड़े देर के लेल स्ट्रीम में जोड़ि रहल छी, ठीक छै। हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के एकटा अभिभावक सेहो छथि और बहुत पैघ जे छै विद्यापति समारोह और ओ सब पैघ हुनकर जे जज्बा अछि, तऽ हुनका पहिले हम जोड़ै छी। रोशन राज जी, आब अहाँ जे छै ने लीव कऽ लिअ और एकटा दर्शक के रूप में कार्यक्रम के देखब, एकरा जरूर अधिक से अधिक शेयर करब, किया तऽ अपन ग्रुप के कार्यक्रम छै। तऽ बहुत बहुत स्वागत। और के एन चाचा जी लाइव में स्ट्रीम स्टूडियो में आबि गेल छथि, तऽ हुनका हम स्टेज में लै छी। सबसँ पहिले तऽ केहन चचाजी, अहाँके ई अपन ग्रुप, जे ग्रुप में हमसब सिर्फ एकटा अहाँके प्रतिनिधित्व में एकटा कार्यकर्ता के रूप में काज करै छियै, अहाँके बहुत बहुत स्वागत अभिनंदन समस्त चांद सन मिथिला परिवार के तरफ से। और हमरा संग मिथिला के सुपरस्टार सिंगर राजीव रंजन जी छथि, और एहन सौभाग्य भेलै जे अहाँ जे छै एहिमे अपन आशीर्वाद दै के लेल पहुंचल छियै, तऽ बहुत बहुत स्वागत चचा जी चांद सन मिथिला ग्रुप पर। कृष्णानंद चचा के बारे में हम बताबी, आदरणीय के एन चचा के बारे में बताबी राजीव भाई, जे एहि उम्र में, जे उम्र के पड़ाव पर के एन चचा छथिन, एतेक जज्बा हिनका में छनि जे दिल्ली से पुनौरा धाम तक के पदयात्रा केलखिन। पद यात्रा मतलब कि पैदल चल चलि कऽ जे हमरा माँ जानकी के लेल एकटा मंदिर बने, जतेक भव्य मंदिर प्रभु श्री राम के लेल अयोध्या में बनल छै। ई जज्बा मिथिला मैथिली के प्रति बहुत बेसी समर्पण भावना छनि कृष्णानंद चचा जी के। चचा जी आवाज आबि रहल अछि? आबि रहल अछि। तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन चचा जी। तऽ चांद सन मिथिला परिवार के बारे में, ग्रुप के बारे और मिथिला मैथिली के बारे में दू शब्द कनि अपने कहियो। बहुत बहुत स्वागत। सबसे पहिने जतेक गोटे एखन लाइव के देख रहल छथि हुनका सब गोटे के बहुत बहुत आभार, आशीर्वाद, स्वागत जे आइ चांद सन मिथिला अपन तेसर जे स्थापना दिवस मना रहल अइ और हम सब बैस के भारत के या विदेशों के लोग देखैत हेता कोन कोन से ओकर आनंद उठा रहल छी आ एक से एक धिया पुता के प्रस्तुति नृत्य के रूप में, गायन के रूप में सामने एखन एकटा बैसल छथि राजीव रंजन जी, बहुत नीक हिनकर आवाज छनि। तऽ सब गोटे के बहुत बहुत जनजाति मंच दिससँ, जनजाति मंच परिवार दिससँ, और जे एखने अपने यात्रा के विवरण केलिए जानकी ज्योति जागृति पैदल यात्रा परिवार दिससँ शान सन मिथिला के एवं हुनकर जे कर्ता धर्ता छथि, चूँकि ई एक गोटे के माटि बनैए टा पड़ै छै, नहि तऽ लोक तऽ बनबैत बहुत छथि और ओतबे स्पीड में लोग विड्रॉ भी लऽ लै छथि। आइ चांद सन मिथिला तेसर स्थापना दिवस मना रहल अइ तऽ हुनकर जे मेन एडमिन छथि, नामे छनि नवीन, नवीन नवीन काज करैत रहै छथि और गौरव पहिने लगा लै छथि, लगा लेने छथि, तऽ हिनका गौरवान्वित करैके हमरा सबके जरूरत नहि है। ई अपने नामे में सब चीज जोड़ि लेने छथि, तऽ तें सबके बहुत जे लोग देख रहल छी अहिना हिनका आशीर्वाद दियौ जे ई आगू अहिना ई काज करैत रहत, हमरा सब लोग नीक नीक प्रोग्राम लाबैत रहत। जय मिथिला, जय मैथिली, जय चांद सन मिथिला। बहुत बहुत स्वागत चचा जी। देखियौ चचा जी हमरा सबके एकटा अभिभावक के रूप में ग्रुप में छथि, हमरा सबके दिल एकदम बाग बाग रहैया, कियाकि तऽ देखियौ सर के ऊपर जे एकटा छत रहै छै ने तऽ बच्चा सबके काज करे में बहुत नीक लगै छै। तऽ हमसब हिनका मार्गदर्शन में, हिनकर जे छै छत्र छाया में हम भेलहुँ, संजीव पाठक भाई भेलै और जतेक हमसब एम एस यू के कार्यकर्ता सब छी, हिनकर छत्र छाया में जे छै ने एकदम आत्म जे छै ने सं, सं, की कहै छै ओकरा, संतुलन बनल रहैया, एकदम पूरा विश्वास बनल रहैया जे छत एकटा हमरा सबके सिर पर छथि और हिनकर जे जे समर्पण है चचा जी के, हुनका लेल तऽ जते करी सौ सौ सैल्यूट है। तऽ हम चाहब राजीव भाई जखन चचा जी जुड़ल छथि तऽ एकटा गीत जे छै से भऽ जाय अहाँके, जे अहाँके इच्छा हुए। स्वागत है। ओहिसँ पहिने जरूर, एकटा जरूर। हकार दऽ दै छी हम। जी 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 एकटा चचा जी। यात्रा तऽ भऽ गेलैए जे अहाँ कहलियै जे अयोध्या से ओतऽ किछु काजो भऽ रहल छै और अहाँके सबके सूचना हेबे करत अहाँके जे बिहार सरकार 120 करोड़ टाका जे छै से 51 एकड़ भूमि के लेल दऽ देलकैए, जे ओतऽ पैसा डीएम के पास पहुँच गेल छै और एकर कैबिनेट, बिहार सरकार के कैबिनेट जे छै ओहि मंदिर निर्माण के लेल ओ भव्यता के संग काज करबा के लेल 883 करोड़ रुपैआ सेहो अहाँ कैबिनेट डिसीजन दऽ देलकैए, जे पैसा एखन नहि पहुँचलैए। तऽ तें हमर सबके यात्रा एखन स्थगित नहि यऽ, हमसब रूट मैपिंग के लेल निकलब और दोसर यात्रा जे प्रस्तावित अइ ओ अक्टूबर मासमे हैत, जाहिपर हमसब फील्ड वर्क करैके लेल अगस्तमे निकलब। ओ एहिबेर हैत मिथिलाके हृदय स्थली सिमरिया धाम से लऽ कऽ पुनौरा धाम तक, जे लगभग 16-17 दिवसीय है, 320 किलोमीटर। बहुत बहुत तऽ फेर बेसी हकार बादमे देब, आ बीचमे डिस्टर्ब केलहुँ तें राजीव नहि रंजन नहि जी चाचा जी, देखियौ अहाँके ई जज्बा जे छै, ई पदयात्रा के जज्बा हमरा सब बुते तऽ 2-4 किलोमीटर जे चले के स्थिति रहैया से दिक्कत रहैया, लेकिन अहाँके हम की कहू, अहाँके तऽ ई जज्बा जे छै पदयात्रा और फेर सिमरिया से लऽ कऽ फेर पुनौरा धाम के एते किलोमीटर के पैदल यात्रा जे छै, बहुत बहुत अग्रिम शुभकामना दै छी। और ई देखियौ पदयात्रा के सफल प्रयास जे छै कतेक सुन्दर, कम से कम भूमि आवंटित भऽ गेलै, बजट आवंटित भऽ गेलै, तऽ आइ ने काल्हि जे छै हेबे करतै। और हमसब जरूर याद रखबै और आगामी जे अबै वाला पीढ़ी छै अहाँके जज्बा के हमेशा जे छै युग युगांतर तक याद रहतै जे ई सब जे छलखिन से एना के एतेक पदयात्रा कऽ कऽ, एतेक धरना दऽ कऽ, एतेक जे छै संघर्ष कऽ कऽ आइ एतेक भव्य मंदिर मिथिला धाम में जे छै माता जानकी के लेल बनबेलखिन। तऽ ई सब जे छै युग युगांतर तक अमर रहतै। जखन तक मंदिर नहि बनि जेतै तक, एखन तऽ बिहार से यात्रा भऽ रहल यऽ, बिहार टू बिहार भऽ रहल यऽ, ओकर बाद देशक कोना से भी यात्रा निकलतै जखन तक कि सरकार ओतऽ बना नहि दै छै। अयोध्या और पुनौरा धाम, राम और सीता के जब तक जुड़ाव नहि भऽ जाइ छै तखन तक यात्रा अहाँ सब सहयोग से चलैत रहत। बहुत सुंदर, बहुत सुंदर। देखियौ चाचा जी के ई जज्बा और जय मिथिला जय मैथिली के बैनर के डिस्प्ले करैत। और राजीव रंजन भाई, अहाँ के ई सौभाग्य एहन जे चाचा जी जुड़ल छथि अहाँ के विंडो में, एहन मौका छै। तऽ सबसँ पहिले तऽ हम चाहब जे एकटा सुंदर सन जे छै प्रस्तुति राजीव भाई भऽ जाय। स्वागत है। जरूर जरूर जरूर। चाचा जी के जे बारे में एखन अपने हमरा बतेलहुँ आ चाचा जी बतेलथि, वएह से जुड़ल एकटा मिथिला वर्णन हम सुनाबी अपने सबके। ई हमरे मिथिला वर्णन छी, हमही गेने छी। आउ अपने सबके बीच हम राखी। स्वागत। जत शिव के कहै छन उगना, जत शिव के कहै छन उगना और पहुना राम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। जत शिव के कहै छन उगना और पहुना राम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। ई गाम छियन विद्यापति के, कवि कोकिल कहो कहावत के, ई भक्ति भाव के गीत अहाँ के सुनाबत के, ई भांग धतूर उगाबत के, उगना उगना ई पुकारत के, उगना ई नाम लगै छन नीक महादेव के। ई महाकवि विद्यापति छथि विस्फी गाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। तब चाचा जी हम चाहब जे राजीव भाई के प्रस्तुति पर अहाँ अपन जे छै प्रतिक्रिया एकटा दियौ। नहि, बहुत नीक मानि लियौ आ बहुत सुन्दर से मिथिला के गेलै, लेकिन एहिमे और खाली विद्यापति से आगू बढ़ि के ने बेसी लोग के जोड़थिन ने तऽ बेसी लोग लग ई गीत पहुँचतै। जी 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 वर्ग जी के बारे में बुझैत हेबै, सलेसो के लाओ, जी जी सबके लाओ, जैसे कि और जन जन तक हमर गाना जे छै ई पहुँचे, आवाज राजीव जी के सेहो अंदर तक पहुँचे। जी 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 चाचा जी, होइ छै कि नहि मिथिला में तऽ जतेक अंतरा गीत के बढ़ेथिन ने ततेक जे छै गीत लंबा भऽ जेतै, और यूट्यूब पर आइ काल्हि 2-4 मिनट के गीत सब बेसी। दिक्कत की भेलै अहाँके जे हमसब जे छै शुरू से सीता जी के ऊपर काज नहि केलिए, जतेक मानि लियौ और सब काज भेलैया, सीता जी पर काज नहि भेलै, केओ आदमी आवाज उठबै लए आगू नहि बढ़ल। जी जी जो हाँ, चूंकि तें लोग अहाँ देखैत हेबै, हिनका पता हेतनि, अहूँके पता हैत जे सीतामढ़ी साइड के लोग मैथिली से कटल छै, ओतुका लोग मैथिली बाजल नहि तैयार छै। तऽ ओकरा छै हमर सीता तऽ धरोहर छथि मानि लियौ, आ अयोध्या फेमस छै। अयोध्या कथी छै? राम जी के जन्मभूमि हटा दियौ तऽ अयोध्या कथी? हमरा लेल तऽ कहै छै जे ओहन धरती है जतऽ कहै छै जे लोक अन्न उपजै छै, हमरा धरती पर तऽ मैया सीता उपजल छै। हमसब ओहि धरती के छी, तऽ ताहि लऽ कऽ कनि आओर काज हिनका गीत मे आओर कनि लोक के जोड़ि लेथिन आ आओर दोसर गाना बनाबै। ई गाना तऽ छैहे बहुत रास आओर हिनकर चाचा जी राजीव रहल छै जेने अहाँके कपार राजीव पैघ हिनको जी कपार जी पैघ छै, तऽ हिनका प्रगति राजीव रक्षा भाई करता, बहुत नीक काज करता। जी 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 राजीव भाई के बहुत रास गीत सब मिथिला वर्णन सब छनि और नहि बहुत हम रास सुनैत हिनकर तऽ रहै छी। सप्ताह में दूटा दूटा गीत रिलीज होइत रहैया राजीव भाई के। ओ हम सुनैत अहाँ के रहै छी। आशीर्वाद एहिना पड़ल निश्चित रहे, बनल निश्चित। रहे। जी हँ जी हँ, चलू बहुत बढ़िया। जी राजीव भाई, तऽ हम बुझि रहल छी जी जे जी अहाँके समय जे छै बहुत हँ कीमती अछि और समय जे छै से विलम्ब भऽ रहल छै, तऽ हम चाहब जे दू लाइन के एकटा और कोनो प्रस्तुति भऽ जाय, एहन सौभाग्य एहन मौका छै, जे अहाँके हँ इच्छा होय, बस दू लाइन के प्रस्तुति जाय जाय। जी बिल्कुल बिल्कुल। एखन महादेव के चलि रहल छै हँ सोमवारी सब सावन छै के सावन के पवित्र महीना चलि रहल अछि, तऽ एकटा भऽ जाय बाबा के नचारी। जी जी बिल्कुल स्वागत बिल्कुल। किछुए दिन पहिले हमर YouTube channel Rajiv Ranjan music पर हम रिलीज केने रहौं, आउ अपने सबके बीच राखी। हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाझलहु माया जाला। हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाझलहु माया जाला। हे हर हमर बीतल बयास तिहु पन मोरा, बीतल बयास तिहु पन मोरा, धयल शरण चढ़ी मातल मोरा, धयल शरण चढ़ी मातल मोरा। हे हर हमर करहु प्रतिपाला, सब विधि बाझलहु माया जाला। हे हर हमर। बहुत सुंदर, बहुत देखियौ चाचा एकदम प्रोत्साहित में कैस के थोपड़ी बजा रहल छथि। बहुत बहुत स्वागत। आशीर्वाद एनाहिते अहाँ सबके बनल रहे। नहीं नहीं, बहुत नीक, बहुत अद्भुत। बहुत बहुत स्वागत राजीव भाई, अपन कीमती समय निकालि के, और चचा जी सेहो अपन कीमती समय निकालि के जुड़ल छथि। चचा जी अहाँ बनल रहबै, अहाँके जे छै ने फेर आशीर्वाद दै के लेल हम फेर से अहाँके स्ट्रीम में जोड़ैत रहब। तऽ ई अहाँके सौभाग्य जे राजीव भाई के जे छै से आइ एकटा विंडो कृष्णानंद चचा जी के आदरणीय के एन झा चचा जी के बगल में भेटल अछि। बहुत बहुत स्वागत और हिनकर तारीफ जते करी। चचा जी के संग स्ट्रीम में हम जुड़लहुँ और हमर दुनू गोटे के हमरा बहुत खुशी बिल्कुल भऽ रहल बिल्कुल। अछि। जी जी। पिछला पिछला बेर चचा जी यात्रा हेतै ने, यात्रा जी के समय हम बता देब, किछु थीम बता देब, यात्रा जी गीत सेहो हमरा सबके चाही, ओ पहिले जी बता देब बिल्कुल ताकि पूरा बिल्कुल चाचा रास्ता जी, जे पिछलो बेर यात्रा के हमसब पूरा पल पल के जे छै कवरेज केने रही चांदसर मिथिला पर, और अहाँ के जज्बा अहाँ के संग चांदसर मिथिला सदैव खड़ा छै चाचा जी। बिल्कुल जेनाहिते अहाँ हमरा सबके माथ पर हाथ रखने छियै ने, एनाहिते हमसब धिया पुता सब अहाँ के संग छियै, बिल्कुल एकदम संग में छियै। आशीर्वाद बहुत जी बिल्कुल बहुत बिल्कुल। बहुत आशीर्वाद। जी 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 चाचा जी। ठीक ठीक। तऽ चाचा जी जन जागृति मंच पालम के संस्थापक विद्यापति पर्व समारोह मनाबै छथि, प्रतिवर्ष बहुत बृहत रूप से मनायल जाइए पालम में, और जतेक हिनकर तारीफ करी राजीव भाई, देखियौ कतेक आरास आशीर्वाद दऽ के गेला। और हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के एकटा बुझियौ जे अभिभावक छथि ई सब, आ हिनका सबके माथ पर हाथ रहैया, हमसब जे छै से एकदम हौसला बुलंद कऽ के जे छै माँ मिथिला के लेल जएह किछु सेवा भऽ पबै छै करै छी। तऽ राजीव भाई बस एक गोटे के जी हम जी स्ट्रीम में ऐड कऽ लै छी और तकर बाद हम अहाँ से विदा लै छी। हम बुझि रहल छी अहाँ थाकि चुकल हैब। तऽ राजीव भाई एक सेकेंड। जी। अनीश जी बहुत देर से छथि। अनीश कुमार जी, अहाँ अपन कैमरा वगैरह के ऑन कऽ लेब अनीश बाबू। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के। कैमरा नहि आबि रहल है, वीडियो नहि आबि रहल है अनीश जी, कैमरा के ऑन करियौ। साउंड तऽ आबि रहल है लेकिन अहाँके वीडियो नहि अछि अनीश। बहुत नीक गबै छथि अनीश, तऽ चलू कोनो बात नहि। अनीश एक बेर कैमरा के चेक कऽ लेब, नहि आबि रहल है, अहाँ दोबारा से इन करब अनीश। एक सेकंड राजीव भाई, एक सेकंड, हम एक गोटे के इन कऽ लै छी। कंचन जी बहुत देर से छथि, कंचन जी के ऐड कऽ लै छियनि। कंचन जी अहाँ अपन कैमरा के खोलि लेब। कंचन जी कैमरा और माइक के खोलब। ग्रीन रूम में बैस कऽ थाकि गेल हेथिन ने ई सब, ताहि दुआरे से जे हमरा बुझाय इन कऽ कऽ। जी जी, बहुत बहुत स्वागत। तऽ राजीव भाई हमर एकटा आब गेस्ट जुड़ि गेल छथि, तऽ अहाँ बहुत देर से कार्यक्रम में बनल रहलियै, तऽ हम अहाँ से विदा लऽ लै छी, कोनो बात नहि, बस 1 मिनट लेब, बस एक मतलब आधा मिनट लेब। तऽ चान सन मिथिला ग्रुप के प्रति वर्ष स्थापना दिवस पर अहाँ अपन कीमती समय निकालि कऽ हमरा सबके बीच में पहुँचे छी, ताहिके लेल दिल से आभार व्यक्त करै छी। और एनाहिते जे छै से अहाँ के पूरा चान सन मिथिला परिवार के तरफ से शुभकामना अछि जे खूब आगाँ बढ़ी, और जेनाहिते यूथ के आइकॉन बनल छी, हमेशा आइकॉन बनल रही, ई शुभकामना के संग। इच्छा तऽ नहि भऽ रहल है जे अहाँ से विदा ली, लेकिन समय के एकटा अपन सीमा छै। तऽ चलू ठीक छै राजीव भाई, बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन। बहुत बहुत धन्यवाद। तऽ राजीव रंजन भाई मिथिला के सुपर स्टार सिंगर जुड़ल छलथि, बहुत देर से ग्रुप में बनल। कंचन झा जी बहुत बहुत स्वागत है चांद सन मिथिला ग्रुप पर। तऽ हम चाहब जे अहाँ एकटा जे छै प्रस्तुति दियौ। आइ स्थापना दिवस के एहन पवित्र अवसर छै, पावन अवसर अछि माँ मिथिला के लेल, तऽ की प्रस्तुति करब कंचन झा जी? अखन पाबनि चलि रहल छै मधुश्रावणी, तऽ हम एकटा पाबनि गीत सोचै छियै कि गाबू। और जी अहाँके जी, बहुत बहुत स्वागत है, धन्यवाद कि स्वागत। हमरा अहाँ एहि लाइव मे जुड़लहुँ, तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और चलू एकटा पाबनि गीत सुनबै छी। पाबनि हम कोना पूजब महादेव, पाबनि हम कोना पूजब महादेव, आनी दिया साड़ी बेसाही गे माई, आनी दिया साड़ी बेसाही गे माई, हमारो के देश है धनिक पड़िया ने बसैया, कोई आऊ नहीं हरनी सतार गे माई, पाबनि हम कोना पूजब महादेव, आनी दिया लाठी बेसाही गे माई, हमारो के देश है धानी लहरिया ने बसैया, कोई आऊ नहीं हरनी सतार गे माई, पाबनि हम कोना पूजब बहुत बहुत स्वागत कंचन झा जी। तऽ मधुश्रावणी के गीत अहाँ सुनेलहुँ। मैथिली मिथिला में आजुक जे कार्यक्रम छै, आवाज आबि रहल है ने कंचन झा जी अहाँ लग? हाँ, आबैया। जी जी जी। तऽ कंचन झा जी, आब अहाँके लाइव से जे छै से हम आब लीव करै छी। आब अहाँ हमर प्रोफाइल पर चलि जायब, कुमार नवीन गौरव या चांद सन मिथिला पर लाइव के देखब बाहर से, स्टूडियो में रहि कऽ नहि, और बाहर से मिठगर मिठगर कमेंट करब। ठीक छै? बहुत बहुत स्वागत और बहुत बहुत आभार व्यक्त करै छी जे अहाँ अपन कीमती समय निकाललहुँ चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस के कार्यक्रम के शुभ अवसर पर। और एकटा हम प्ले करै छी, देखियौ जिनका सबके अहाँके इंतजार अछि ओ वीडियो जे छै से हम प्ले करै छी और अहाँ सब जे छै ई आनंद लिअ पहिले। किशोर यौ संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवाल किशोर। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। पुनः सब गोटे के बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और आजुक जे कार्यक्रम अछि, एहि कार्यक्रम के चीफ गेस्ट मिथिला के मेगा स्टार प्रिया मल्लिक जी छथि, जे बहुत जल्दी स्टूडियो में इन करथिन। तऽ सब गोटे लाइव से बनल रहियो और लाइव के दबा के शेयर करियो, मिठगर मिठगर कमेंट करू। तऽ चलू ठीक छै कंचन झा जी, आब अहाँ बाहर से लाइव के देखब, जतेक दर्शक सब देख रहल छथिन मिठगर मिठगर कमेंट करब आ और हम दोसर दोसर प्रतिभा सबके एहिमे ऐड करै छी। ठीक छै कंचन झा जी? बिल्कुल। जय मिथिला, जय मैथिली। जी जी, जय मिथिला जय मैथिली। तऽ कंचन झा जी मधुश्रावणी के गीत सुनेली और हमरा संग जुड़ल छथि नमिता मिश्रा जी। नमिता जी, एकटा कलाकार के हम और एहिमे ऐड कऽ लै छी, ठीक छै? किया तऽ स्टूडियो में जे सब बनल छथिन तऽ ओहिमे से अनीश कुमार, अहाँ जते गोटे स्टूडियो में छी ने, ओ प्लीज अहाँ अपन कैमरा के खोलि कऽ राखू ताकि हमरा ध्यान रहै जे अहाँके कैमरा काज कऽ रहल छै कि नहि। किया तऽ जखन हम स्ट्रीम में ऐड कऽ लै छियै तऽ बाद में पता लगैया जे कैमरा नहि रहै छै। तऽ कैमरा के खोलू। अनीश के कैमरा एहि बेर ऑन अछि, अनीश जी के हम ऐड कऽ लै छी। बहुत बहुत स्वागत अनीश। और काफी देर से अहाँ जी जी। और सबसे पहले तऽ चांद सन मिथिला ग्रुप के आइ तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और अहाँके पहिलैयो एक बेर ऐड केलहुँ जखन राजीव रंजन जी जुड़ल छलखिन, लेकिन अहाँके कैमरा नहि ऑन भऽ सकलै, अहाँके साउंड आबै छलै लेकिन कैमरा नहि छलै। आब एखन ठीक यऽ। तऽ हम चाहब नमिता जी अहाँ से पहिले अनीश जी से एकटा हम जे छै ने प्रस्तुति लऽ लै छी, किएक तऽ अनीश जी काफी देर से स्टूडियो में वेट करै छथि और जते कलाकार स्टूडियो में छी सब गोटे के हम बारी बारी से जरूर जोड़ब। बेशक लाइव कार्यक्रम राति के 10 बजे तक किएक नहि चलते, लेकिन अपन जतेक मिथिला मैथिली से जुड़ल कलाकार छी हुनका सब गोटे के हम स्ट्रीम में जरूर बारी बारी से लेब। अहाँ सब बिल्कुल चिंता नहि करब और अपन जे अहाँ सबके समय छै कोशिश करब जे ओहि समय से इन करी, किया तऽ स्टूडियो के एकटा कैपेसिटी होइ छै, ओहिमे 10 टा जखन आबि जेथिन तऽ ओ फुल भऽ जाइ छै, बाहरी सँ 11वां नंबर के लैते नहि छै, से समस्या भऽ रहल छै। ताहि दुआरे बाहर से हमरा व्हाट्सएप पर ऊपर में मैसेज आबि रहल छै सर इन नहि भऽ रहल छै, इन नहि भऽ रहल छै, स्टूडियो फुल देखा रहल यऽ। तऽ जिनकर सबके समय नहि यऽ हुनका से आग्रह करब जे ताबे अहाँ लाइव जे छै हमर प्रोफाइल पर जाके देखियौ, जखन समय रहतै फेर से जे छै से अहाँ स्टूडियो में इन कऽ लेब और तकर बाद जे छै हम स्ट्रीम में जरूर जोड़ब। कार्यक्रम में अहाँके एहन नहि भऽ सकैया जे स्थापना दिवस एहन पावन अवसर छै और अहाँके बिना प्रस्तुति के हम सब आनंद लिए बिना अहाँके राखी, तऽ निश्चित रूप से प्रस्तुति हेतै पवित्र अवसर पर। तऽ ठीक छै अनीश जी, मिथिला के बेटा बहुत सुंदर गबै छथि, तऽ बहुत बहुत स्वागत। की सुनाब अनीश भाई? आब अहाँ सबके एकटा माता रानी के भजन सुनाबै छी और बहुत सुन्दर भजन छै। और सबसे पहिले हम अहाँ सब जते श्रोतागण जुड़ल छी और आइ चांद मिथिला के तेसर स्थापना दिवस में फर्स्ट बेर हमरा जोड़लथि हँ, बहुत बहुत हमरा बहुत खुशी होइया और नवीन भाई के बहुत बहुत धन्यवाद। आउ अहाँ सबके सुनाबै छी बिना टाइम लेने। बहुत बहुत स्वागत अनीश भाई। जीवनक भार सबटा तोरे पर परतौ, जीवनक भार सबटा तोरे पर परतौ गे, तोरे पर पड़तौ अभागा गे, अभागा गे, मैं लाल के कहतो अभागा गे, मैं लाल के कहतो। जीवनक भार सबटा तोरे पड़तौ, जीवनक भार सबटा तोरे पड़तौ गे, तोरे पड़तौ अभागा गे, मैं अभागा गे, मैं लाल के कहतो अभागा गे, मैं लाल के कहतो। भागक दोष के हन भेनु अभागल हम, जग ठुकरा बेचना मूर्खक झर हम। भागक दोष के हन भेनु अभागल हम, जग ठुकरा बेचना मूर्खक झर हम। नसीबक मारल पुत्र कत जा कन तो, नसीबक मारल पुत्र कत जा कन तो गे, कत जा कन तो अभागा गे, मैं अभागा गे, मैं लाल के कहतो। तोरे सवेद तू ही ज्ञानक गीता, तू ही तमाय हमर भागवत गीता। तोरे सवेद तू ही ज्ञानक गीता, तू ही तमाय हमर भाग। कतबो भगबी मैं गए ओंगरी न छोड़बौ, कतबो भगबी मैं गए ओंगरी न छोड़बौ गे। अभागा गे, अभागा गे, मैं लाल के कहतो अभागा गे, मैं लाल के कहतो। जीवनक भार सबटा तोरे पपर के भार सबटा तोरे पपर तौ गे, तोरे पपर तो अभागा गे, अभागा गे, मैं लाल के कहतो अभागा गे, मैं लाल के कहतो अभागा गे, मैं लाल के कहतो। जय मिथिला, जय माता रानी। जतेक तारीफ करी ओतेक कम है। अनीश, बहुत बहुत शुभकामना और आशीर्वाद पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। बहुत गोटे देख रहल छथि कार्यक्रम और उम्मीद करे छी जे अहाँ अहिना अहाँ के माँ सरस्वती के जे वरदान है, कहब जे नवीन भैया अहाँ कहने रही, अहाँ बहुत बढ़िया एकटा सिंगर बनब इन फ्यूचर। ठीक छै, अहाँ अपन एनाहिते प्रयास जे छै बिल्कुल एहिना एकदम शार्प भावना से करैत रहू। बहुत माँ सरस्वती के बहुत असीम आशीर्वाद है। और देखियो हमरा स्टूडियो में जुड़ि गेल छथि और ताहिसँ पहिले एकटा गौरवांजलि प्रोडक्शन से कमेंट आयल अछि, हमरा ई कमेंट फिट बैठ रहल अछि। दिव्यांकर झा जी के बड़ा सुंदर शायरी हिंदी में लिख रहल छथि, तऽ हम चाहब जे ओ शायरी पहिले सुनाबी। और तब बताबी जे स्टूडियो में कोन सुपर स्टार युगल जोड़ी पहुंच चुकल छथि। तऽ देखियौ, सबसँ पहिले हम हुनकर मैसेज जे छै दिव्यांकर झा जी के, ओ बहुत नीक बड़ काफी पहिले से छला, लेकिन अखन हम एहि दुआरे कहि रहल छी जे जे युगल जोड़ी हमरा स्टूडियो में आबि चुकल छथि, मिथिला मैथिली के सुपर स्टार सिंगर युगल जोड़ी, हुनका लेल ई जे छै शायरी सेहो कामयाब छै और बहुत एहन मौका पर ओ लिखने छथि कमेंट। देखियौ, लिखल छै कि कौन आया है कि निगाहों में चमक जाग उठी। दिव्यांकर झा जी, बहुत बहुत स्वागत है, बहुत सुंदर अहाँ शायरी लिखने छी। कौन आया है कि निगाहों में चमक जाग उठी, दिल के सोए हुए तरानों में खनक जाग उठी। वाह, बहुत नीक लिखलो हन। जिसके आने की खबर लेकर आई है हवाएं, जिनके आने की खबर लेकर आई है हवाएं, रूह खिलने लगी सांसों में महक जाग उठी। तऽ आबि चुकल छथि मिथिला मैथिली के सुपर स्टार युगल जोड़ी डॉली सिंह, रूपेश सिंह राजपूत जी। तऽ बहुत बहुत स्वागत। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे जे छै से लाइव के शेयर करब दबा कऽ। हमरा झुमका झंझारपुर से आनि दिअ ने के सुपर स्टार फेम से देखियो हम जोड़ रहल छी डॉली सिंह और रूपेश सिंह राजपूत जी के स्ट्रीम में। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन चांद सन मिथिला परिवार पर। डॉली सिंह जी और रूपेश भाई, अहाँ दुनू गोटे हमर सबके आग्रह पर, हमर टीम के आग्रह पर एहि स्थापना दिवस कार्यक्रम में उपस्थित भेलहुँ, ताहिके लेल पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत स्वागत अभिनंदन कऽ रहल छी। और हमरा सबके अभिभावक सेहो छथि एहिमे ऐड भेल, तऽ हुनको हम कनी देर के लेल स्ट्रीम में लेब लेब। जन जागृति मंच पालम के संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी, ओ स्ट्रीम स्टूडियो में जुड़ल छथि, तऽ चचा जी से आशीर्वाद सेहो जे छै से हुनका कनी देर के लेल स्ट्रीम में जरूर अहाँके संग जोड़ब। अनीश जी, आब अहाँके हम स्ट्रीम से लीव करै छी और देखियौ डॉली सिंह और अपेश सिंह सब बढ़िया बढ़िया मिठगर मिठगर गीत सबके आनंद लै छी और अहाँ एकटा व्यूअर के रूप में देख कऽ लाइव के शेयर करब और मिठगर मिठगर कमेंट जे छै डॉली सिंह जी और रूपेश भाई के लेल करब, ठीक छै? बिल्कुल बिल्कुल। तऽ जी जी जी। तऽ डॉली सिंह जी और रूपेश सिंह जी दुनू गोटे के बहुत बहुत स्वागत अभिनंदन चांद सन मिथिला के स्थापना दिवस समारोह कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत। जी, बहुत बहुत और धन्यवाद अहाँके। सौम्या अहाँके एकटा स्वागत गीत के लऽ कऽ उपस्थित छथि। सौम्या, कैमरा के ऑन करब। और ई छथि सौम्या जे झारखंड से जुड़ल छथिन और हमर जे गेस्ट छथि डॉली सिंह जी और रूपेश सिंह जी, हुनका लेल एकटा स्वागत गीत के लऽ कऽ तैयार छथि सौम्या बुच्ची। तऽ बहुत बहुत स्वागत सौम्या, भऽ जायत। प्रणाम सब गोटे के, हम सौम्या झा अहाँ सबके स्वागत करै छी चांद सन मिथिला के स्थापना दिवस पर। और हम इस शुभ अवसर पर हमर जे गेस्ट छथिन डॉली सिंह रूपेश जी सिंह, ओकरा सब लेल एकटा स्वागत गीत गाबि रहल छी। आशा करै छी अहाँ सबके पसंद आयत। मंगलमय दिन आजु भेल, पाहुन छथिआयल। मंगलमय दिन आजु भेल, पाहुन छथिआयल। घर के अनुपम साज है, घर के अनुपम साज है, भोजन में साजन मंगलमय दिन आज है, पाहुन छतियान। धन धन जागल भाग्य है, मन कमल फुलायल, मंगलमय दिन आज है, पाहुन छतियान, पाहुन छतियान, पाहुन छतियान। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर। बहुत बहुत खूब सौम्या बुची और जे पाहुन आयल छथिन हुनका लेल जे छै अहाँ एतेक सुंदर स्वागत गीत प्रस्तुत केलहुँ। पाहुनो एतबे सुंदर आयल छथिन आइ चाँद सन मिथिला ग्रुप पर। युगल जोड़ी जै बेर अबै छथिन तै बेर हमर सबके ग्रुप जे छै से जय जय भऽ जाइया। बहुत बहुत स्वागत। तऽ सौम्या, आब अहाँके हम स्टीम से जे छै बाहर कऽ रहल छी, अहाँ दर्शक के रूप में देखब, ठीक छै? और हम जे छै से डॉली सिंह जी और रुपेश भाई से बढ़िया बढ़िया मिठगर मिठगर किछु गीत के आनंद लै छी। जतेक श्रोता दर्शक बंधु सब छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत। और अपने सब देख रहल छियै चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम, जाहि में आइ हमरा सबके विंडो में जुड़ल छथि मिथिला के सुपर स्टार युगल जोड़ी डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी। तो बहुत बहुत स्वागत है डॉली जी और रुपेश जी दुनू गोटे के। भगवान अहाँ दुनू गोटे के चेहरा पर अहिना मुस्कान, जेनाहिते हम पिछला साल देखने रही, अहिना मुस्कान हमेशा बनल रहे, ई पूरा माँ सरस्वती से कामना अछि हमर पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। तो हम चाहब जे एकटा प्रस्तुति जे छै से भऽ जाय। तऽ डॉली जी आ रुपेश जी, किनका तरफ से पहिले प्रस्तुति लेल जाय? पहिले रुपेश भाई के तरफ से लेल जाय। रुपेश भाई से बहुत कम सबसँ गीत सब पहिने सुनै जे के लेल बताबी मिलैया। सबसँ पहिने अहाँके चांद सन मिथिला के आइ तेसर स्थापना दिवस के बहुत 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 शुभकामना शुभकामना हमरा दुनू गोटे के तरफ से। और चाहब बहुत जे बहुत एहिना स्वागत। अपन चांद सन मिथिला के जेना चमकेने छी एनाहिते चमकाबैत रही। और और नया नया जे जे बच्चा सब प्रस्तुति दै छै तकरा बहुत सुंदर ढंग से जे आइ के समय में नहि होइ छै तकरा ऑनलाइन के माध्यम से अहाँ राखै छियै, ई बहुत नीक बात छै अपन मिथिला के लिए। ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद बिल्कुल। अहाँके। बहुत बहुत दिल से आभार व्यक्त करै छी और अपन कीमती समय निकालि कऽ हमर एकटा छोट छिन आग्रह पर अहाँ सब पहुँच जाइ छियै, तऽ एहिके लेल बिल्कुल, हमसब हमसब पूरा कलाकार चांद छी सन तऽ मिथिला परिवार जे छै ने आभार व्यक्त करै छी जे बहुत कीमती समय रहै छै एखुनका युग में, और अहाँ सबके समय तऽ बहुत कीमती रहैया, हम बुझि रहल छियै चीज, कलाकार के पास समय के कतेक असुविधा छै। तऽ रुपेश भाई एकटा प्रस्तुति भऽ जाय। बिल्कुल, और चाहब जे एकटा मिथिला वर्णन राखी जे हमरा दुनू गोटे के स्वागत। आवाज में छै, तऽ वएह जी जी गीत से हम बिल्कुल स्वागत। मिथिला हमर बड़ महान यौ, मिथिला हमर बड़ महान यौ, कोना सुनियौ कहै छी, मिथिला हमर बड़ महान यौ, कोना सुनियौ कहै छी। हे कोना सुनियौ कहै छी, कोना सुनियौ कहै छी, कोना सुनियौ कहै छी, मिथिला मिथिला हमर बड़ महान यौ, कोना सुनियौ कहै छी, मिथिला हमर बड़ महान यौ, कोना सुनियौ कहै छी। मंडन आयाची राजा जनक के नगरी, मंडन आयाची राजा जनक के नगरी, जनक के नगरी, सिया दाई के नगरी, जनक के नगरी, सिया दाई के नगरी। पाहुन पाहुन हमर भगवान यौ, कोना सुनियौ कहै छी, पाहुन हमर भगवान यौ, हे कोना सुनियौ कहै छी। मिथिला हमर बड़ महान यौ, हे कोना सुनियौ कहै छी। और ई गीत हमरा दुनू गोटे के आवाज में हमर YouTube channel Dolly Singh official पर अहाँ सब गोटे सुनि सकै छी। रमेंद्र चौधरी जी के लिखल छै और अपन मिथिला के बड़ा सुंदर व्याख्या और बहुत सुंदर लिखने छथिन। हाँ। बहुत बहुत स्वागत जतेक दर्शक सब लाइव के देख रहल छी, काफी संख्या बल में जुड़ल छी और जतेक केओ लाइव के बाद में देखब, सब गोटे से आग्रह जे डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी के जे अपन YouTube channel Dolly Singh Rupesh Singh official, ओहि पर जाके गीत सब बहुत रास रिलीज होइया और लगभग सप्ताह में एकटा गीत तऽ हिनकर दुनू गोटे के रिलीज होइते अछि, बड़ा मिठगर गीत सब रहैया और तऽ सब गोटे ओहि पर जे छै आनंद ली, चैनल के सब्सक्राइब करी। और हमरा संग स्टूडियो में जुड़ल छथि कृष्णानंद झा जी, आदरणीय के एन चचा जी, जन जागृति मंच पालम विद्यापति पर्व समारोह जे ऑर्गेनाइज करै छथिन हुनकर संस्थापक, आई पूरा लाइव कार्यक्रम के जे छै और चांद सन मिथिला ग्रुप के एकटा अभिभावक के रूप में सेहो छथि। हमसब माथा पर हाथ रहैया और हमसब जे छै काज करैत रहै छी। तऽ आदरणीय कृष्णानंद झा जी स्टूडियो में जुड़ल छथि, हम हुनका अहाँ के संग जे छै कनी देर के लेल स्ट्रीम में जोड़े के कोशिश करै छी। तऽ बहुत बहुत स्वागत चचा जी पुनः फेर से, और हमरा संग के बीच में जुड़ल छथि मिथिला मैथिली के सुपर स्टार जोड़ी और हिनका दुनू गोटे के चेहरा पर मुस्कान जे छै हमेशा बनल रहै छनि। चचा जी देखियौ, ई छथि युगल जोड़ी डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी। सुनलहुँ एखन एखन गीत हिनकर और जी, बड़ नीक प्रणाम। लागल। प्रणाम। आइ हम चांद सन मिथिला के लेल पूरा 3 घंटा जे छै से रखने रही पहिने से, तऽ अजुका दिन पहिल बैसल रहते हम 5 बजे से लगातार कार्यक्रम के सुनि रहल छी आ बड़ा नीक दुनू गोटे के लागल और अहिना जे छै से मिथिला के नाम ई सब आगू रोशन करैत रहथि आ जुगल जोड़ी के जी बहुत जी बहुत जी आशीर्वाद जनजाति मंच परिवार दिस सँ, संगे धन्यवाद। चाँद मिथिला परिवार दिस से सेहो। बहुत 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 धन्यवाद। सुंदर, बहुत सुंदर। जन जागृति मंच पालम जे दिल्ली में विद्यापति पर्व समारोह यऽ बहुत बृहत स्तर पर होइ छै दिल्ली में, और तऽ ओहि ग्रुप के संस्थापक, ओहि मंच के संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी एखन हमरा सबके सौभाग्य है। और सबसँ पहिल गप तऽ चांद सन मिथिला ग्रुप के एकटा गार्जियन के रूप में हमरा सबके आशीर्वाद देने रहै छथि और आइ जे छै से पुनः एकदम कंटिन्यू लाइव में देख रहल छथिन, स्टूडियो में सब कलाकार के सुनि रहल छथिन। चचा जी बहुत बहुत स्वागत है। इहो सब मिथिला मैथिली के प्रति जे हिनकर अपन जज्बा, हिनकर उमंग छनि, उनका जे छै हम सब गोटे सैल्यूट करै छी। तऽ बहुत बहुत स्वागत। तऽ डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी, एकटा गीत अहाँके बड वायरल भेल छै, ओ गीत तऽ हम लेबे करब, ताहिसँ पहिले एकटा और प्रस्तुति के आनंद भऽ जाय। चचा जी विंडो में जुड़ल छथि, बहुत बहुत स्वागत। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत हुनका प्रणाम हमरा दुनू गोटे के तरफ से और बहुत बहुत स्वागत सेहो छथि। और आबे एकटा गीत हम सुनाबी, सीताराम सीताराम सुनने हेबै बेसीतर, हमरा जाइ छी तऽ मंच पर से फरमाइश आबैया तऽ वएह गीत हम राखै छी। हमरा दुनू गोटे के आवाज में गीत है। हम एखन स्वागत, स्वागत पर कऽ रहल छी। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। सीते जी पर हमर काज चलि रहल है। हाँ, छेबे करतै कि हमरा सबके सौभाग्य सौभाग्य जे एहि धरती से छी, एहि माटि पानि से हमसब जन्म लेलहुँ, गर्वक बात है हमरा सबके लेल। आ बिल्कुल बहुत सुंदर गीत डॉक्टर श्याम बिहारी राय सरस जी लिखने छथिन, बहुत सुंदर रचना छनि। दुल्हा दुल्हिन हमर भगवान, दुल्हा दुल्हिन हमर भगवान, सीताराम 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 सीताराम। दुल्हा श्यामल जय हो, दुल्हा श्यामल सिया मोरा चान, सीताराम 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 सीताराम। सीता हमर स्वयं लक्ष्मी भवानी, लक्ष्मी भवानी, राजा जनक जी के राजकुमारी, राजकुमारी, हे दशरथ नंदन विष्णु अवतार छथि अवध नरेशक राजकुमार छथि राजकुमार छथि। शोभन कन्हा पर जय हो, शोभन कन्हा पर जय हो, शोभन कन्हा पर धनुष और बाण। सीताराम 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 सीताराम। और ई गीत हमरा दुनू गोटे के आवाज में छै, तऽ अपने सब सुनि सकै छी और सुनने हैब। बिल्कुल सुनल गीत अछि। डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी के ऑफिशियल चैनल यूट्यूब पर ई गीत के अहाँ सब जे छै सुनि सकै छियै। चाचा जी, तऽ अहाँ जे माता जानकी के लेल, माँ सीता के लेल एतेक उमंग, एतेक जज्बा से काज करै छियै, पुनौरा धाम के दिल्ली से पदयात्रा केलहुँ, एहि एतेक जज्बा से ओ सीता माता जानकी के लेल जे छै से डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी एकटा गीत सुनेलथि, तऽ हिनका अहाँके तरफ से आशीर्वाद मिले चाचा जी। निश्चित रूप से बहुत नीक काज करै छी और मैया के लेल एखन जरूरी छै जतेक अहाँ सब गीत से माध्यम से ओतऽ उठेबै आ हमसब यात्रा कऽ के ओतऽ जेबै तऽ सरकार मजबूर भऽ के जे छै अयोध्या से नीक, चूँकि पहिने सीता तखन राम, तऽ अयोध्या से नीक ओतऽ मंदिर बने, लोक गेनाइ उनाइ शुरू करतै, तखने एकटा जे छै मिथिला मे रोजगार सेहो बढ़तै और अपन धरोहर तऽ अपने होइ छै और अपन सिया धिया तऽ छथिे। तऽ बहुत नीक वएह गाना गेलहुँ हेँ जे हमरा एखन मोन के गदगद कऽ देलक हेँ। तऽ दुनू जुगल जोड़ी के बहुत बहुत आशीर्वाद। धन्यवाद। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत स्वागत। तऽ डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी दुनू गोटे के स्वर में जे छै बहुत रास ज्वाइंट जे मेल फीमेल आवाज में बहुत रास गीत सब तऽ रहिते यऽ। पर्सनलियो रुपेश भाई बहुत नीक गजल गायक छथि। चाचा जी, हिनकर जखन लाइव हम एक दिना देखलहुँ तऽ रुपेश भाई के जे गजल के मतलब गायकी छनि अहाँके मतलब बहुत अद्भुत गायकी छनि हिनकर गजल के। लेकिन चलू ई मैथिली कार्यक्रम छै तऽ हम तऽ एहिमे हुनका प्रेस नहि करबनि जे अहाँ हिंदी गजल गाउ, लेकिन बहुत सुंदर हिनकर गजल गायकी छनि चाचा जी। और डॉली सिंह जी के जे एकटा फेमस गीत है जे हर बच्चा बच्चा के जुबान पर आबि गेल छै, हमरा झुमका झंझारपुर से आनि दिअ ने, सुनू पियाजी बात मानि लिअ ने, बड़ा फेमस गीत आ बड़ा वायरल भेल छलै डॉली सिंह जी के आवाज में ई गीत। और हमरा बुझाय मिलियनो में जे छै पर रील्स बनल हेतै और आए दिन जे छै गीत पर धिया पुता अपना मिथिला के बहिन माता सब जे छै ऊपर रील्स बनाबै छथिन, धिया पुता सब बच्चा सब पर खूब रील्स बनाबैया। चांद सन मिथिला ग्रुप पर तऽ कोनो दिन एहन नहि होइ छै 2-4टा रील्स जे छै हिनकर गीत सब पर नहि अबैत रहैया। और दुनू गोटे के अभिनयो बहुत कमाल के छनि चाचा जी, एतेक सुंदर दुनू गोटे के कॉमेडी अभिनय कॉम्बिनेशन रहैया जेकर जवाब नहि, बड़ा नीक जे छै। तऽ बहुत रास शुभकामना। तऽ एकटा प्रस्तुति जे छै भऽ जाय डॉली सिंह रुपेश सिंह जी। बिल्कुल बिल्कुल, वएह जे गीत चर्चित छै हम चाहब हिनको से, हमरो नीक लगैया तऽ ओ गीत। बिल्कुल बिल्कुल भऽ जाय। और एहन सौभाग्य जे हमरा संगे जे छै हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के अभिभावक और जन जागृति मंच पालम के संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी अहाँ के समक्ष एकटा विंडो में छथि, तऽ भऽ जाय धमाका एकदम। स्वागत है। बिल्कुल, ई हमरो सौभाग्य जे हिनका संगे लाइव में छी, तऽ बिल्कुल सुनायब। सुनो पिया जी बात मान लिया ने, सुनो पिया जी बात मान लिया ने, हमरा झुमका झंझारपुर सँ, हमरा झुमका झंझारपुर सँ आनि दिया ने, हमरा झुमका झंझारपुर सँ। जेठ की गोतिनिया पिया मारैया ताना, सुन सुन कऽ हरै छी झरैया नैना, बरातर से लो दुख जान लिया ने, बरातर से लो दुख जान लिया रे, हमरा झुमका झंझारपुर सँ, हे यौ झुमका झंझारपुर सँ आनि दिया ने, हमरा झुमका झंझारपुर सँ। आइ काल्हि कहि कहि के हमरा ठकलियै, आइ धरि नहि पिया कोनो श्रद्धा पुरेलियै, आ बरातर से लो दुख जान लिया ने, आबू ने सताबू दुख जान लिया ने हमरा झुमका झंझारपुर सँ हे यौ झुमका झंझारपुर सँ आनि दिया ने हमरा झुमका झंझारपुर सँ। और ई गीत हमर माँ लिखने छथिन ललिता सिंह जी और हमरा आवाज में बेसी रास जे गीत सब आबैत हम माँए के लिखल रहैया। देखियौ, अहाँके माँ जे छथिन से कतेक सुन्दर गीत लिख कऽ देलथि डॉली सिंह जी, और ई गीत जे छै से कतेक चर्चित के मतलब ई जे छै से एकदम बुझियौ ने जे हमेशा जे छै किछु एहन गीत सब भऽ गेल छै मिथिला मैथिली मे जे अनवरत रूप से जे छै से जीवित रहतै। तऽ ई हरेक मैथिल के जुबान पर चढ़ल वाला गीत छै और एतेक वायरल गीत भेल, बहुत बहुत शुभकामना। चाचा जी, अपन आशीर्वाद अहाँके पड़े, गीत केहन लगले? बहुत नीक। और घर तऽ हमरा नहि बुझल हिनकर कतऽ छनि, लेकिन झंझारपुर के प्रचार प्रसार सेहो एकटा जे छै ई कर्तव्य रूप से कऽ रहलथि है, इहो एकटा नीक बात छै। और निकट भविष्य में बिल्कुल, हमरा झंझारपुर हमरा घर के बगल में फुलपरास हमर घर भेल। तें एखन कतऽ घर भेल? और ई गीत हमर फुलपरास। फुलपरास हमर घर भेल आ अच्छा। फुलपरास के बगल में झंझारपुर। हँ, तऽ हँ, हँ। झंझारपुर में लागै छै इंद्र पूजा के मेला, तऽ ओहि पर ई गीत लिखायल छलै। नहि नहि, बहुत नीक। एना हमरा नहि लगैया जे रूपेश सिंह ई काज नहि केने हेता, जरूर कीन सब कीन देने हेता। एकरा गाने के भाव में राखल जाय और जुगल जोड़ी के बहुत बहुत जी आशीर्वाद। जी बिल्कुल चाचा जी, हिनका दुनू के जे, हिनका दुनू के जे पेज छनि ने, रूपेश सिंह जी और डॉली सिंह जी के, बड़ा साफ सुथरा हिनकर गीत सब रहैया चाचा जी, बिल्कुल एकदम जेनाहिते नीट एंड क्लीन जे छै, हिनका दुनू के हम गीत सुनैत रहै छी और बड़ा निगाह रहैया। तऽ बहुत साफ सुथरा गायकी और साफ सुथरा स्वच्छ गीत गबै छथि दुनू गोटे। और हिनका दुनू के कॉमेडी रील्स सब अहाँ हिनकर प्रोफाइल पर देख सकै छी, एतेक सुंदर कॉम्बिनेशन ईश्वर एनाहिते दुनू के चेहरा पर जे छै ने से आशीर्वाद बनेने रहनि, मुस्कान बनेने रहनि। ठीक छै, बड़ा सुंदर युगल जोड़ी, नजर नहि लगनि किनको, बहुत नीक। जी रूपेश भाई और डॉली सिंह जी, तऽ बहुत बहुत स्वागत और आभार व्यक्त करै छी जे अहाँ अपन कीमती शेड्यूल में से समय निकालि कऽ चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस कार्यक्रम में उपस्थित भेलहुँ। और हमरा चांद सन मिथिला ग्रुप के सौभाग्य जाय आदरणीय कृष्णानंद चचा जी और अहाँ दुनू गोटे के बीच में हमरो जे छै दू चारि शब्द बजबाक जे छै अवसर मिल रहल अछि। तऽ हम चाहब जे चांद सन मिथिला ग्रुप पर एकटा जे छै और प्रस्तुति अहाँके तरफ से भऽ जाय। ओना बताबी कि हमर तऽ हर फेस्टिवल जेनाकि दुर्गा पूजा, छठि, दीपावली सब जे पाबनि अपना सबके होइ छै सबमे हमसब गीत गाबै छी। अखन सावन चलै छै तऽ सावनो मे हमर 3टा गीत आबि चुकल अछि मार्केट मे, एम एम पी वीडियो के माध्यम से और हमर डॉली सिंह ऑफिशियल पर। आइ एकटा गीत हमर रिलीज भेल, ओ हम सुना दै छी 2 लाइन। स्वागत है। राम सन के मिलल बाबा हमरा के पाती, अहिना बनेने रहिहा हिनकर माती, खूब राखे धियान खूबे कर मान दान, रक्षा करिहा तू हमर रतन धन के, आ रखिहा सलामत सुहाग हमर सजन धन के। और ई गीत आइ हमरा आवाज में रिलीज भेल तऽ सब गोटे सुनी। बहुत और बहुत बहुत रास अग्रिम गीत छै जे शुभकामना। अहाँ सब सुनैत रहै छी। और ई गीत अखने रिलीज बहुत भेल हमरा आवाज में तऽ कहलहुँ सुना दै छी 2 लाइन जी, ई गीत। स्वागत है। जी, इएह गीत रिलीज भेलै तऽ सुना देलहुँ। और बताबी जे अखनी हमरा आवाज में अखनी फेसबुक पे इंस्टाग्राम पर कए गो गीत ट्रेंड में अछि जे कि अहाँ सब सुनने हैब, हमर मम्मी के दुलरुआ दामाद राजा जी, तऽ ई हम सुना दै छी। आहा, अरे तऽ हम तऽ कहै वाला छलहुँ जे गीत एक बेर जे भऽ जाय तऽ स्वागत है, भऽ जाय 2 लाइन भऽ जाय। डॉली सिंह जी बहुत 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 ट्रेंडिंग में अछि इंस्टा पर ई गीत, बहुत रास रील्स बनि जी रहल छै बिल्कुल। आ नवयुवक सबके बहुत पसंद आबि रहल छै गीत, बहुत बहुत स्वागत है। यो सजन हमर धन बात मानू यो, अपन रहन सहन के सुधारू यो, यो सजन हमर धन बात मानू यो, अपन रहन सहन के सुधारू यो, कनियो नहि लागे अहाँके लाज राजा जी, कनियो नहि लागे अहाँके लाज राजा जी, हमरा मम्मी के रे दुलरुआ दमाद राजा जी, रंगबाज राजा जी यो धोखेबाज राजा जी, हमरा मम्मी के रे दुलरुआ दमाद राजा जी रंगबाज राजा जी यौ धोखेबाज राजा जी। इएह गीत छलै जे अहाँ सबके बीच बहुत सुंदर सुपर डुपर जोड़ी डॉली सिंह जी और रूपेश सिंह राजपूत जी आइ चांद सर मिथिला ग्रुप पर पहुंचल छथि। बहुत रास हिनकर गीत सब वायरल अछि, अहाँ सब सुनि रहल छी, देख रहल छियै। ई गीत तऽ हिट छैहे। और जखन हमर सासू माँ एलखिन तऽ कहलखिन जे दुलरुआ दामाद केने छथिन गीत के माध्यम से। ई चीज गीत के बहुत लोग सुनले। अहाँ तऽ दुलरुआ, अहाँ दुलरुआ दामाद तऽ छेबे करिए ने रूपेश भाई। आ गीत के गीत जखन हिट होइ छै, ओहि माध्यम से किछु कहै छै तऽ कनि ज्यादा खुशी मिलै छै कलाकार। नहि नहि, बिल्कुल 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 बिल्कुल। देखियौ, एहिना अहाँके तऽ हमरा बुझाय हरेक साल दू चारि टा गीत अहाँके एनाहिते सुपर डुपर भइए रहल है। बहुत बहुत शुभकामना। एहिना जे छै खूब हिट गीत सब मिथिला मैथिली के लेल दिए। कोशिश हमेशा रहै छै नीक चीज अपने सबके बीच। नीक चीज रहतै तऽ जरूर लोग सुनतै। प्यार आशीर्वाद जेना दै छथिन हमरा सब गोटे, दैत रहैत, बस एतबा कामना। बिल्कुल दैत रहता। मिथिला मैथिली के जतेक मैथिल सब छथिन, बहुत बुद्धिजीवी व्यक्ति सब होइ छथि मैथिल, ओ सब चीज बुझै छथिन। तऽ बिल्कुल मार्मिक गीत सेहो अपने सब गबै छी और जतेक अहाँके रहैया ने लिरिक्स बहुत साफ सुथरा रहैया जे सब केओ सुनि सकै छै। ई चीज हमरा बहुत नीक लगैया और ताहि दुआरे जे छै से हम अहाँके जे छै ने एते बड़ा फैन रहै छी। बहुत नीक साफ सुथरा मे अहाँके संगीत रहैया। और ज्वाइंट फैमिली मे रहै छियै तऽ हमेशा ख्याल ई राखै छियै जे जखन पूरा परिवार नीक से सुनि सकै छै तऽ निश्चित पब्लिक सब सुनथिन। और आइ से नहि, हम जब भी कार्यक्रम जहिया से शुरू केलहुँ, जहिया से एल्बम गाबै छी, तऽ हमर हमेशा कामना रहैया जे नीक गीत गाबी और नीक लोग सुनैत, बस एतबा। बिल्कुल मिथिला मैथिली के एकटा अलग पहचान के रूप में जे छै बने। जी चाचा जी किछु कहऽ चाहलखिन। चाचा जी जी। नहि, इएह गरिमा जे छै से दुनू गोटे बनेने रहथि आगू, एहि चीज के ध्यान रखैत कहलथि और निश्चित रूप से कहलखिन जे नीक हम देबै तऽ लोक नीक सुनबे करतै, ओकर कहानी एकटा अलग ढंग से बनि जाइ छै। नीको से लोक के पहचान होइ छै आ जे काज कऽ रहल छै तऽ बहुत बहुत आशीर्वाद दुनू गोटे के। गलत और खराब चीज के झाँपै के लेल हमरा विचारे इएह होइ छै जे नीक से नीक एते दिए जे गलत ऑटोमेटिक झाँपि जाय। बिल्कुल खराब चीज तऽ नीक चीज प्रस्तुति होइके चाही, हमरा विचार। बहुत बहुत आशीर्वाद दुनू गोटे। बिल्कुल। लेकिन एक एकटा गीत और, एकटा गीत और, एकटा गीत और, तकर बाद अहाँके हम छोड़ब, एते जल्दी नहि। एकटा और जे छै धमाकेदार प्रस्तुति भऽ जाय, तकर बाद जे छै और छथि ग्रीन रूम में बहुत रास नवांकुर सिंगर सब छथिन, तऽ हुनका सबके बारी बारी से जे हम जोड़ब। तऽ हम चाहब डॉली सिंह और रूपेश सिंह जी, एकटा और प्रस्तुति अहाँके तरफ से भऽ जाय। जी बिल्कुल। एकटा आ एकटा मैथिली गीत जे मायक लिखल छनि आ बहुत लोक। और जे गीत हमर पहिल आयल छल मार्केट मे, जाहिसँ हमरा एकटा पहचान भेटल, ओ गीत हम सुना दै छी। स्वागत। कौआ बजलै भेलै भोर, चिड़ै के सगरो भेलै शोर। कौआ बजलै भेलै भोर, चिड़ै के सगरो भेलै शोर। छोड़ू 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 ने सैया, भोर भऽ गेलै, कौआ बजलै भेलै भोर। मांगक सेनुर गेल मिटाई, आँखि के काजर गेल छितराई, आ देह में लागै नैया जोर, दुखाइए देहक पोरे पोर। छोड़ू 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 ने सैया, भोर भऽ गेलै, कौआ बजलै भेलै भोर। बहुत सुंदर, इहो गीत हम सुनने। जी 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 डॉली जी, गीत सुनने रही हम। बहुत सुंदर, बहुत सुंदर, झमकदार, हरेक टॉपिक हरेक पहलू पर जे छै से अहाँ अपन गायकी से मार्मिक से सेहो, श्रृंगार रस में सेहो, वीर रस में सेहो, तकरा बाद जे छै भक्ति रस में सेहो, हरेक रस में जे छै अहाँके अपन दुनू गोटे के गायकी जे छै रहैया। तऽ बहुत रास शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, हमरो तरफ से, और पूरा हमर जे अभिभावक छथि, जे चांद सन मिथिला ग्रुप के अभिभावक आदरणीय कृष्णानंद झा जी ओहो मौजूद छथि, हुनको तरफ से, पूरा जन जागृति मंच पालम के तरफ से, विद्यापति पर्व समारोह जे छथि हुनका सब गोटे के तरफ से बहुत रास शुभकामना और असीम आशीर्वाद अहाँ दुनू गोटे के। अहिना भगवती मुस्कान हमेशा चेहरा पर बनेने रहथि। और जाय दे के तऽ नहि इच्छा होइया, लेकिन अहूँ के समय कीमती छै, तऽ और जी किछु जी कलाकार हमरो सब कनि छथिन तऽ हुनका सबके हम जोड़ब। तऽ डॉली सिंह जी और रूपेश सिंह जी के बारे में चचा जी से अंतिम बाइट हम लेब। चचा जी की कहऽ चाहबनि? नहि, बहुत नीक जे अंत में ई गाना गेलथि है, जे कहलथि हमर पहिल एक एहिसँ पहचान बनल है, वएह पहचान के अहाँ जे छै एखनो तक मेंटेन केने छी, ताहि लऽ कऽ जनजाति मंच परिवार दिससँ, और जे कहलियै जे नीक गाना सब पहचान भऽ सकै छै, तऽ नवीन जी के बुझल छनि जनजाति मंच में आइ तक फुहर गाना नहि भेलैया, आ तैयो दर्शक सब ओतऽ बैसल रहै छै, और कोनो कलाकार स्टेज पर आबि कऽ डांस नहि करै छै, सीधा भऽ के जे मिथिला के संस्कार छै ओहि रूपसँ प्रस्तुति दै छै, और दर्शक सब वएह रूपसँ ओकरा देखै छै, ओकर दर्शके एकटा अलग ग्रुप बनि जाइ छै। तऽ तें एहि ले कऽ आगू बढ़ैत रहू, और माँ जानकी जे छै एहिना अहाँ सबके रक्षा करे, आशीर्वाद बनेने रहे। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। तऽ एहि शुभकामना चचा जी के आशीर्वाद के संग डॉली सिंह जी और रूपेश सिंह जी, जय दै के तऽ नहि इच्छा होइया, लेकिन अहूँ के समय कीमती छै, तऽ जी जी ठीक छै, दुनू गोटे से बहुत बहुत विदा लै छी, और जी अहिना बिल्कुल। बहुत मुस्कान बहुत बनल है, धन्यवाद। ई शुभकामना दै छी। ठीक छै, डॉली सिंह जी और रूपेश सिंह जी, चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत स्वागत, आभार, और संगे बहुत हमर बहुत चचा धन्यवाद। जी के तरफ से सेहो। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सब। तऽ डॉली सिंह जी और रूपेश सिंह राजपूत जी छलथि। चचा जी, आब एकटा और कलाकार के जोड़ै छी, एहि दुआरे अहाँके हम रखने छी जे मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी यूएसए में रहै छथि और बहुत जुड़ल छथि। मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी, बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। मिथिला के बेटी मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी से, जे ज्यादातर यूएसए में रहै छथिन, और प्रायः जे छै हमर आग्रह पर, और जतेक दर्शक लाइव से जुड़ल छी, बता दी जे मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी के एकटा गीत बहुत रास वायरल भेल छल, एकटा हिंदी गीत, जाहिमे हिनकर जे छै हरेक नेशनल मीडिया, यूट्यूब वाला मीडिया नहि, जतेक भी नेशनल मीडिया में छै, मीनाक्षी जी के हरेक चैनल से जे छै इंटरव्यू भेल छलै, और उ गीत छलै सच बात पूछती हूँ बताओ ना बाबूजी छुपाओ ना बाबूजी, एक दिन में 18 मिलियन व्यू चलि गेल छलै। तऽ बहुत बहुत स्वागत ई वायरल मिथिला के बेटी के, और तकर बाद तऽ अपन बहुत रास पहचान बनेलथि मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी। तऽ आइ एहन सौभाग्य, और देखियौ अहाँ के संग जन जागृति मंच पालम विद्यापति पर्व समारोह के बहुत पैघ मंच है, हुनकर संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी अहाँ के विंडो में संग में जुड़ल छथि। और एतबे नहि, हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के अभिभावक बुझियौ, मार्गदर्शक बुझियौ, सब कुछ छथिन। तऽ आइ एहन सौभाग्य छै जे अहाँके संग में ओहो जुड़ल छथि। तऽ हम चाहब जे अहाँके जे मशहूर गीत छै आब बाहर नहि रहबै चलू बसबै गाम, जे गाम के याद दिलाबै छै, ओ गीत एक बेर भऽ जाय। स्वागत मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी। सबसे पहिने चाचा जी के बहुत बहुत प्रणाम और अहूँ के साथ प्रणाम, और चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस के बहुत बहुत शुभकामना, बधाई। अहिना दिन दुगुना राति चौगुना बढ़ैत रहू, और एतेक नीक मंच नव प्रतिभा के लेल, जेकि सबके लेल एतऽ प्रस्तुति देबाक लेल एगो फेसबुक के तहत पहिल लाइव शो होइ छै एहन, तऽ बहुत बहुत धन्यवाद। और हमर आवाज क्लियर आबि रहल अछि? हाँ हाँ, बिल्कुल क्लियर अछि, बिल्कुल क्लियर अछि। जी, तऽ हम जरूर अपन मिथिला वर्णन सुनायब। कनि हमर आवाज सर्दी खांसी भेल छै तऽ आवाज कनि डाउन छै, कोनो बात नहि, तऽ ओहिके लेल क्षमा प्रार्थी छी और सुनाबै छी हम। स्वागत है। आब बाहर नहि रहबै चलू बसबै गाम, आब बाहर नहि रहबै चलू बसबै गाम, लिखल मिथिला के गहबर में सीता के नाम, लिखल मिथिला के गहबर में सीता के नाम, आब बाहर नहीं हे आब बाहर नहीं रहबै चलू बसबै गाम, आब बाहर नहीं रहबै चलू बसबै गाम। अहाँ बनबै किसान यौ हमर भगवान, देव सब दिन भोरुकबा में चाह जल पान, देव सब दिन भोरुकबा में चाह जल पान, अपन मटिए में सिद्ध हेतै, अपन मटिये में सिद्ध हेतै हिया के काम, आब बाहर नहि रहबै, चलू बसबै गाम। नित्य झल फल परात खोटब गेनहारी पात, नित्य झल फल परात खोटब गेनहारी पात, अहाँ जल खैला पेटब हम ले सब अही बात, अहाँ जल खैला पेटब हम ले सब अही बात, देखत अंगना के तुलसी, देखत अंगना के तुलसी, ई प्रेम अविराम, आब बाहर नहि रहबै, चलू बसबै गाम। हम मैथिली तो बन रहबै मिथिला के शान, अहाँ चास के समेटब हम अंगना बथान, अहाँ चास के समेटब हम अंगना बथान, देबन माता के अंश भोग, देबन माता के अंश भोग, गम गम लताम, आब बाहर नहि रहबै, चलू बसबै गाम। धन्यवाद बहुत। बहुत हम चाहब जे एहि पर चचा जी जे छै अपन आशीर्वाद दे। चचा जी, ई मिथिला वर्णन। सबसँ पहिने तऽ हिनका एहि दुआरे धन्यवाद जे ई यूएसए मे रहि कऽ मिथिला मैथिलीके भाषाके ओहि गामके माटि पानिके याद राखि कऽ आ लोकोके कहि रहल छथिन गाम के लोक चलू, तऽ एहि लेल जनजाति मंच परिवार दिससँ और अहाँके चाँद सन मिथिला के पूरा परिवार दिससँ संगे कुमार नवीन गौरव जी के तरफ से सेहो हम दऽ रहल छियनि जे अहाँके बहुत बहुत आशीर्वाद, अहिना मिथिला के बाहरो रहि के मिथिला के मान बढ़बैत रही और लोक के अहिना प्रेरित करैत रही जे लोग पुनः गाँव की ओर जाय और अपन माटि पान के पहचाने। जे गाम घर आइ वीरान भऽ रहल छै, पलायन बहुत भऽ गेल छै, गामक गाम खाली छै, अपन जे छै अहाँके चिनबार सब सुनि पड़ल रहल छै, माता हमरा सबके बजा रहल छै। एहि आह्वान से लोकके धीरे धीरे मोनमे जगतै आ एहिना जगबैत रही। आ मीनाक्षी के आ बादमे स्वीटी सेहो जोड़ल अइ, तऽ ओ काज एहिना बारो बार बारम्बार करैत रही जाहिसँ लोकके प्रेरणा भेटै आओर बहुत आनन्द जे छै से भेल आ मिथिलाके मिठासके जे छै से एहिना बरकरार रखी। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत स्वागत। देखियौ कतेक रास ढाकी भरि भरि के आशीर्वाद चचा के तरफ से मिलल और हमरो तरफ से बहुत बहुत शुभकामना। मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी यूएसए से लाइव में जुड़े छथि और बहुत रास मिठगर मिठगर मैथिली गीत सब गबै छथिन और जे छै कलाकार सब तऽ बहुत रास स्टूडियो में इंटर कऽ गेल छथि। हँ हँ ठीक छै सर, बस हमरा आज्ञा दियौ। नहि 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 नहि, एना नहि ठीक छै। अहाँके अहाँके अहाँ से एकटा और गीत सुनब, एकटा और गीत अहाँ से सुनब, तकर बाद अहाँ हम विदा करब। एतेक दूर से अहाँ जुड़ल छियै और गाम पहुंचा तऽ देलहुँ, लेकिन आब गाम के रहन सहन एम्हर ओम्हर, तऽ हमरा सबके कने देर गाम में तऽ रहऽ दिअ ने। तऽ एकटा और गीत भऽ जाय, तकर बाद अहाँ से हम विदा लेब। एकटा और प्रस्तुति भऽ जाय मीनाक्षी जी, जे अहाँके इच्छा हुए ओ एकटा प्रस्तुति और भऽ एकटा हमर गीत बहुत जल्द आबे वाला ये और उ अहीं के लिखल छै सर, नवीन सर के लिखल गीत छै और सैड सॉन्ग छै ओ, तऽ 2 लाइन हम बस ओकरा गुनगुना दै छी। जी स्वागत अछि। चलू हमरो गीत के एकटा प्रचार भऽ जायत, बहुत बहुत स्वागत अछि। जी। नाजुक दिल में प्रीत बसा का, नाजुक दिल में प्रीत बसा का, हमरा कोना बिसरलहुँ, हमरा कोना बिसरलहुँ, मन मंदिर में प्रीत जगा का, मन मंदिर में प्रीत बसा का, सजना कोना बिसरलहुँ, सजना कोना बिसरलहुँ। बहुत जल्दी गीत बहुत बहुत स्वागत। तऽ ई सैड सॉन्ग रिकॉर्ड भऽ चुकल है दिल्ली, दिल्ली में कोनो स्टूडियो में छै और जल्दी मीनाक्षी ठाकुर स्वीटी जखन आयल छलखिन दिल्ली तऽ ई गीत के रिकॉर्डिंग भऽ चुकल है और बहुत जल्दी जे छै हिनकर यूट्यूब चैनल पर आयत। अहाँ सब सब गोटे स्नेह प्यार आशीर्वाद देबै। तऽ बहुत बहुत स्वागत मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी और चचो जी के तरफ से बहुत रास शुभकामना। एतेक दूर से अहाँ जुड़े छी चांद सन मिथिला ग्रुप पे और ई स्थापना दिवस समारोह में बहुत रास शुभकामना दै छी। जय मिथिला, जय मैथिली। जी चचा जी। जी बहुत जी बहुत नीक, बहुत सुंदर। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। तऽ मीनाक्षी जी, आब अहाँके हम जे छै बेसी समय नहि लेब, हम देख रहल छी तबियत अहाँके स्वस्थ अछि, तऽ चलू कोनो बात नहि। और चचा जी हम एकटा और कलाकार के जोड़े छी, तकर बाद जे छै चलू कुमारी अंजलि जुड़ि गेल अछि जमशेदपुर से। तऽ अंजलि सबसे पहिले तऽ दोबारा से फेर से अहाँ चांद सन मिथिला ग्रुप में जुड़लहुँ और अहाँ केओ मीनाक्षी जी चलि गेलखिन किया तऽ हुनका थोड़े जल्दीबाजी छलनि, अहाँ थोड़े विलम्ब से जुड़लियै। तऽ चलू कोनो बात नहि, अहाँ जे गीत के तैयारी केने छियै ओ गीत के प्रस्तुति अहाँ दऽ सकै छी, दऽ दियौ। और लाइव से मीनाक्षी स्वीटी ठाकुर के लग में अहाँ के ई गीत ओतऽ पहुंच जेतै, चिंता नहि करू। तऽ बहुत बहुत स्वागत। जी जय मिथिला सर। स्वागत गान लऽ कऽ आयल छी की अंजलि? स्वागत गान लऽ कऽ आयल छी की? जी स्वागत गान कहलहुँ तऽ अहाँ छै साथ ही, हँ स्वागत गान तऽ छै और अखन सावन के महीना छै नहि तऽ नहि, तऽ भोला अखन बाबा बताबै छी, देखियौ अखन हमरा संग जे विंडो में जुड़ल छथि जन जागृति मंच पालम में, जन जागृति मंच बहुत पैघ एकटा विद्यापति पर्व समारोह मनाबै छथि और हमरा सबके अपना सबके चांद सन मिथिला ग्रुप के अभिभावक आदरणीय कृष्णानंद झा जी छथि। तऽ स्वागत गीत हिनके लेल अहाँके एक तरफ से एकटा भऽ जाय। हम चाहब जे चचा जी के लेल एकटा स्वागत गीत अहाँके तरफ से प्रस्तुति भऽ जाय। बहुत बहुत स्वागत। जी सर जरूर। सबसे पहिने गोर लगै छी अहाँके। तऽ अहाँ स्वागत गीत एकटा प्रस्तुत करै लए जा रहल छी। मंगलमय दिन आज हे पाहुन छठि आएले, मंगलमय दिन आज हे पाहुन छठि आएले, धन धन जागल भाग हे, धन धन जागल भाग हे, मन कमल फुलाए, मंगलमय दिन आज हे पाहुन छठि आएले, मंगल घट सौ द्वार सजाओले, मंगल घट सौ द्वार सजाओले, कंचन दिया बारी हम लाओले, कंचन दिया बारी हम लाओले, गाथल हार गुलाब है, गाथल हार गुलाब है, इनका पहिराओले, मंगलमय दिन आज हे पाहुन छठि आएले, मंगलमय दिन आज हे पाहुन छठि आएले, और खाली बेसी अभिलाषा, कर खाली बेसी अभिलाषा, दुविधान पर अत बेआसा, दुविधान पर अत बेआसा, मान बढ़ावनी पाग छल, मंगलमय दिन आज हे, पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आज हे, पाहुन छथि आयल, धन धन भावहिता संबल, धन में धन भावहिता संबल, सुभग स्नेह मनहि मन केवल, सुभग स्नेह मनहि मन केवल, घर तेरे अनुपम साग है, घर तेरे अनुपम साग है, भोजन में साजल, मंगलमय दिन आज हे, पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आज हे, पाहुन छथि आयल। बहुत बहुत धन्यवाद। वास्तव में आइ चांद सन मिथिला ग्रुप के मंगलमय दिन अछि जे हमरा सभक संग आदरणीय कृष्णानंद चचाजी एतेक देर से कार्यक्रम के देख रहल छथिन और सब गोटे जतेक भी सिंगर सब छथि, जतेक भी कलाकार सब एलखिन हेँ, चाहे ओ नवांकुर होथि या मझल मंचीय कलाकार होथि, सबके अपन आशीर्वाद से सुशोभित केलखिन हेँ और सबसे पहिले तऽ हमरा सबके ग्रुप के सुशोभित केने छथि। तऽ बहुत बहुत आभार चचाजी। और ई कुमारी अंजलि जमशेदपुर से बुची अछि, तऽ ई जे छै से गीत सबके शुरुआती दौर में अछि अखन और गीत सब गाबि रहल अछि कएटा। अहाँके आशीर्वाद अछि बच्चा सबके ऊपर पड़े। निश्चित निश्चित रूपसँ जेना मंगल जे छै से एखन शुरू केलथि हे मंगल गीत, ओहिना जीवन हिनकर मंगल सब दिन होइत रहै, एकदम ई दनदनाइत रहैत अहाँके और मिथिला मैथिली के नाम रोशन करैत रहै। बहुत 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 शुभकामना, बहुत बहुत आशीर्वाद चचा जी के तरफ से मिलल कुमारी अंजलि। तऽ चचा जी बहुत काफी देर से छथिन, तऽ चचा जी फेर से जे छै अहाँ के हम कनी देर के लिए लाइव से स्ट्रीम से करै छी, किया तऽ नवांकुर बहुत रास प्रतिभा छै, हिनका सबके हम जोड़ जोड़ कऽ एक एकटा प्रस्तुति लै छी। जी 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 चचा जी, तब तक अहाँ जल जल तल पियब चचा जी, जायब नहि। जी जी, तऽ ई कृष्णानंद चचा जी जुड़ल छल। अंजलि एक सेकंड रुकि जाउ, और हम जे छै आब अहाँके संग एकटा कलाकार सबके जोड़ि रहल छी। सबसँ पहिले पायल ठाकुर जी के जोड़ै छी। बहुत बहुत स्वागत है पायल ठाकुर जी, नेपाल से जुड़ल छथि शायद कार्यक्रम में, तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन आइ चांद सन मिथिला ग्रुप के स्थापना दिवस समारोह कार्यक्रम में। और क्षमा प्रार्थी छी जे कने विलंब भऽ गेल, बहुत रास और भी जे सब गेस्ट सब छी। अंजलि हम अहाँके लीव करै छी, अहाँ दर्शक के रूप में जुड़ब और हम चाहब जे एकटा और नवांकुर सिंगर के हम जोड़ि दै छियै जाबे तक हमर चीफ गेस्ट ई नहि करै छथि। ठीक छै, किछु और पायल जी हम एकटा और कलाकार के अहाँके संग जोड़ै छी, रेखा चंदन जी काफी देर से छथि, रेखा चंदन जी के जोड़ लै छी। और जतेक भी गेस्ट सब ग्रीन रूम में छी, हम सब गोटे के बारी बारी से जोड़ब। अहाँ सब थोड़े धैर्य के परीक्षा अछि, ठीक छै, किया तऽ स्ट्रीम जखने खाली हेतै हम निश्चित रूप से जोड़ब। तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और जी पायल जी, तऽ सबसे पहिले तऽ चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत है अभिनंदन है। और की सुनायब पायल ठाकुर जी? सर्वप्रथम सब गोर लागै छी और पहिल बेर आयल छी चाँद पर, तऽ बजा बजा दीदी को रह दियौ। अहाँके दर मैया हे जगज्जननी मैया। लाल लाल जगज्जननी लाल मैया देखा मैया। पायल जी, किछु आवाज डिस्टर्ब रहै छला, बीच बीच में अबै छला और कनि कटै छला। चलू कोनो बात नहि, अहाँके प्रस्तुति जे छै बहुत बढ़िया रहलै और बहुत बहुत शुभकामना। अहाँ अपन कीमती समय चांद सन मिथिला ग्रुप के लेल आई पावन अवसर पर 5 मिनट के समय निकाललहुँ पायल ठाकुर जी, बहुत बहुत आभार व्यक्त करै छी पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। तऽ ठीक छै पायल जी, आब अहाँ मिठगर मिठगर कमेंट करैत रहब, दर्शक के रूप में देखब। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन पायल ठाकुर जी, नेपाल से जुड़ल छलथि, बहुत बहुत स्वागत अछि। और रेखा चंदन जी जुड़ल छथि। रेखा जी, एकटा और कलाकार के हम अहाँके संग कनि जोड़ै छी और उ छथि तानिया ठाकुर जी, काफी देर से जुड़ल छथिन। तऽ तानिया ठाकुर जी जमशेदपुर से जुड़ल छथि। तानिया जी, कैमरा और माइक के ऑन करब। बहुत बहुत स्वागत तानिया ठाकुर जी के जमशेदपुर से। हम चाहब जे एकटा प्रस्तुति जे छै तानिया जी के तरफ से लऽ लेल जाय, तकर बाद रेखा चंदन जी अहाँ से एकटा गीत के आनंद लेब। तऽ तानिया जी, भऽ जाय एकटा धमाका। आ जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे से आग्रह करब जे लाइव के कनि एक बेर दोबारा से शेयर करब। बहुत जल्दी कोनो भी समय हमरा चान सन मिथिला, अपन चान सन मिथिला ग्रुप के, हमरा अहाँ के चान सन मिथिला ग्रुप के आजुक स्थापना दिवस कार्यक्रम के चीफ गेस्ट बहुत जल्दी इन करे वाली छथि super duper star Priya Mallik ji. तऽ सब गोटे से आग्रह करब जे लाइव के कनि दबा के एक बेर शेयर करब। अखन स्टूडियो के ग्रीन रूम में नहीं पहुंचल छथि, लेकिन बहुत जल्दी समय हुनकर भऽ चुकल छनि तऽ आबि सकै छथि बहुत जल्दी। तऽ सब गोटे से आग्रह करब जे लाइव के कनि शेयर करब दबा कऽ। तऽ ठीक छै, बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और कमेंट नहीं लऽ रहल छी हम, के दुआरे जे बहुत रास कलाकार छथिन, हम कमेंट लेब अहाँ सबके, बहुत रास कमेंट सब आबि रहल छै मिठगर मिठगर, तऽ दिल से आभार व्यक्त करै छी जते गोटे बिना कमेंट के, अहाँ सबके बिना कमेंट हम पढ़ि रहल छी तकर बावजूद लाइव से जुड़ल छी। एतेक देर से 2 घंटा 56-57 मिनट के लाइव भऽ गेल छै, मतलब 3 घंटा के कार्यक्रम ऑलरेडी क्रॉस कऽ चुकल छै। तऽ बहुत बहुत स्वागत अभिनंदन तानिया जी, स्वागत है तानिया ठाकुर जी जमशेदपुर से छथि। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। तुम्हारे भरोसे बढ़म बाबा जी छड़ी बनती है, हाँ बढ़म बाबा जी छड़ी बनली है, बढ़म बाबा जी छड़ी पर होइयो आशा बारा बुधवा मालक तो है किछियो ने जाने छाहु परम बाबा जी छारी पर होइयो आशा बारा बुधबा बालक तोहर किछियो ने जाने छाहु तोहरे अंगनमा परम बाबा जोड़वा बनेलियै हाँ परम बाबा जोड़वा बनेलियै हाँ परम बाबा जोड़वा पर होइयो आशा बारा बुधबा बालक तोहर किछियो ने जाने छाहु परम बाबा जोड़वा पर होइयो आशा बारा बुधबा बालक तोहर किछियो ने जाने छाहु सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयव्यस्त्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते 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 माछ मारत लडैया उड़ा के पोखरिया मारे लखोतरा पछड़िया गे माछ मारत लडैया उड़ा के पोखरिया मारे लखोतरा पछड़िया गे माछ मारत लडैया चचल के डैनी का धमकन तोरा बेटा के खेबो बलमकन चचल के डैनी का धमकन तोरा बेटा के खेबो बलमकन तोरा बेटा के खेबो बलमकन तोरा बेटा के खेबो बलमकन तोरा बेटा के खेबो बलमकन। बहुत सुंदर, जतेक तारीफ करी ओतेक कम अछि। तान्या ठाकुर जी बहुत सुंदर प्रस्तुति, और ई तऽ एकदम बुझियौ गाम में जे छै से पहुंच गेल रही तान्या जी। बहुत बहुत स्वागत अभिनंदन। और बहुत सुंदर। बहुत जल्दी जे छै चीफ गेस्ट पहुंचे वाले छथि, तऽ अगर किनको प्रस्तुति जे छै से आब रहि चुकल अछि तऽ हम चाहब जे अहाँ सब स्टूडियो से आब कनि बाहर भऽ जाउ ग्रीन रूम से, और 1 घंटा कार्यक्रम के जबरदस्त आनंद लिअ। प्रिया मल्लिक जी मिथिला के super duper mega star singer पहुंच चुकल छथि स्टूडियो में, तऽ बहुत बहुत स्वागत मिथिला के सुपर स्टार बेटी प्रिया मल्लिक जी के। हम चाहब जे स्टेज के कनि आब जे छै से हुनका स्पेस देल जाय। तानिया जी अहाँ जे छै से एक बेर स्टूडियो में ग्रीन रूम में रहब। रेखा चंदन जी क्षमा प्रार्थी छी, हम अहाँके बाद में जोड़ि लेब, हुनका कनि हम स्टीम में लऽ लै छियनि प्रिया मल्लिक जी के, ठीक छै? और फेर तकर बाद कार्यक्रम और आगा चलते तऽ हम अहाँ से जी जे छै जी प्रस्तुति लेब। तऽ बहुत बहुत स्वागत रेखा चंदन जी, अहाँ ग्रुप पर एलहुँ बनल छी। जी और जी हम चाहब जे एखन ग्रीन रूम से बाहर भऽ जाउ, लाइव के जी देखब तऽ जी एकटा व्यूअर के संख्या सेहो बढ़ल रहतै। मिठगर मिठगर कमेंट करब और प्रिया मल्लिक जी के मिठगर गीत सबके आनंद लिअ, ठीक छै? जी अखन कनि ग्रीन रूम से अहाँ सब जे जतेक भी गेस्ट छियै ओ ग्रीन रूम से अखन बाहर भऽ जाउ तऽ ज्यादा बेहतर रहतै। और आबि चुकल छथिन मिथिला के बेटी सुपर डुपर स्टार सिंगर और हमरा सबके यूथ ने बूढ़ पुरान सबके दिल के धड़कन प्रिया मल्लिक जी ग्रीन रूम में पहुंच चुकल छथि, तऽ हुनका हम स्टीम में ऐड कऽ रहल छी। बहुत बहुत स्वागत अभिनंदन और नमस्ते आभार जय पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से आजू की स्थापना दिवस लाइव कार्यक्रम में, तेसर स्थापना दिवस लाइव क्रम में, लाइव कार्यक्रम में हमरा सभक बीच पहुंचल छथि मिथिला के सुपर डुपर मेगा स्टार मिथिला के बेटी, जिनकर तारीफ जते करी हिनका लेल शब्द कम अछि। और हम चाहब जे हिनकर स्वागत में हमरा सबके टीम से कुमारी अंजलि जी जुड़ चुकल छथि। तऽ सबसे पहिले प्रिया मल्लिक जी के स्वागत के लेल एकटा गीत के लऽ कऽ कुमारी अंजलि जी जुड़ल छथि, हुनका हम स्ट्रीम में ऐड करै छी। और आग्रह करब जते गोटे अखन ग्रीन रूम में छी ओ प्लीज कृपया ग्रीन रूम से बाहर भऽ कऽ लाइव के देखियौ, आनंद लिअ, और तकर बाद फेर दोबारा से जखन कार्यक्रम रहतै तऽ हम अहाँ सबके जोड़ि लेब। तऽ बहुत बहुत स्वागत कुमारी अंजलि, और अहाँ के संग छथि सुपर डुपर स्टार आइकॉन, यूथ के आइकॉन प्रिया मल्लिक जी। तब भऽ जाय हिनकर स्वागत के लेल, जहाँ गीत के तैयारी केने छियै। जी, तऽ मैम अहाँ लए की कहै छै, ई एकटा गीत पर्सनली हमरा सर लिख के देने छथि, अहींके पॉपुलर गीत के कहै छै तर्ज पे, तऽ से हम चाहै छी अहाँके सामने प्रस्तुत करी। आजू चान सन मिथिला ग्रुप निहाल सखिया, आजू चान सन मिथिला ग्रुप निहाल सखिया, एली मिथिला के प्रिया भेल कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया। कोयली सन बोल हिनकर मोहे सभक मन मा, धन्य धन्य मिथिला नगरी सुपौलक आंगन मा। कोयली सन बोल हिनकर मोहे सभक मन मा, धन्य धन्य मिथिला नगरी सुपौलक आंगन मा। चान सन चमके हिनकर भाल सखिया हे, चान सन चमके हिनकर भाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया। मिथिला के बेटी प्रिया मिथिला के शान है, देश या विदेश में बढ़ा भी रहल मान है। मिथिला के बेटी प्रिया मिथिला के शान है, देश या विदेश में बढ़ा भी रहल मान है। हिनकर मीठ मीठ गीत बेमिसाल सखिया, हिनकर मीठ मीठ गीत बेमिसाल सखिया, एली मिथिला के प्रिया भेल कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया। गगन मगन आजू मगन धरतिया, सुनी सुनी प्रिया जी के कोयली सन बोलिया। गगन मगन आजू मगन धरतिया, सुनी सुनी प्रिया जी के कोयली सन बोलिया। सब दर्शक मोने मन निहाल सखिया, सब दर्शक मोने मन निहाल सखिया, एली मिथिला के प्रिया भेल कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया। जिनकर गीत सुनी के गौरव जुर लगेलन, चीफ गेस्ट प्रिया जी लेल गीत बनेलन। जिनकर गीत सुनी के गौरव जुर लगेलन, चीफ गेस्ट प्रिया जी लेल गीत बनेलन। स्वागत में अंजलि छत बेहाल सखिया, जो स्वागत में अंजलि छत बेहाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छत कमाल सखिया। आजू चान सन मिथिला ग्रुप निहाल सखिया, आजू चान सन मिथिला ग्रुप निहाल सखिया, एली मिथिला मिथिला के प्रिया भेल कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छथि कमाल सखिया, अपन मिथिला के धिया छथि कमाल सखिया। Welcome ma'am. वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। सबसे पहले तो जय जानकी जय मिथिला सबका। और अतिक सुंदर आवाज अहाँके अंजलि, बहुत बहुत हमर ब्लेसिंग्स, बहुत बहुत शुभकामना। और अतिक प्यार दुलार अहाँ सब हमरा देलहुँ, हम हमरा पास शब्द नहि छै एक्चुअली। और एतेक सुंदर गीत, एक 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 शब्द जे छै भावुक, एकदम एकदम मन करै छै हृदय के अंदर तीर के जैसन जे लागे छै, ओतेक सुंदर अहाँ सब बनेलो। बहुत बहुत धन्यवाद पूरा ग्रुप का, मिथिला चांद सन ग्रुप का। एक तो बहुत बहुत शुभकामना 3 दिवसीय लगातार कार्यक्रम के लेल। और हमर लेल बड़ सौभाग्य के बात छै जे अहाँ एकटा नया अपन मैथिल परिवार से जुड़बा के हमरा अवसर प्राप्त भेल नवीन जी अहाँ के थ्रू। बहुत बहुत धन्यवाद। और फिर से बहुत सुंदर आवाज छै अहाँ के अंजलि, खूब खूब प्रयास करू, खूब आशीर्वाद और बहुत सारा प्यार। Thank you ma'am. बहुत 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 स्वागत प्रिया जी, प्रिया मल्लिक जी। हमरा सबके यूथ, हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के आइ सौभाग्य के गप है जे हमरा सबके बीच जे हमसब एकटा उम्मीद लगेने छलहुँ जे प्रिया मल्लिक जी एथिन चीफ गेस्ट के रूप में, तऽ आइ बच्चा सबके बीच में उपस्थित छथि। सिद्धि और भूमि एकटा दूटा बच्चा अहाँके बहुत पैघ ओ सब परिवार सब फैन फॉलोइंग अछि अहाँ सबके प्रिया जी, तऽ ओ दुनू बच्चा अहाँके एकटा गीत झिझिया पर अपन एकटा प्रस्तुति लऽ कऽ तैयार छथि। हम चाहब जे बुच्ची के जे छै इन करै छी। कुमारी अंजलि, बहुत रास शुभकामना। और आब अहाँ जे छै दर्शक के रूप में रहू और जे छै मिठगर मिठगर कमेंट प्रिया मल्लिक जी के लेल करब, ठीक छै? ओके जी सर। तऽ प्रिया जी हम कनि सिद्धि और भूमि के जोड़े छी। जी जी। सिद्धि और भूमि बहुत बहुत स्वागत सिद्धि और भूमि। अहाँके पूरा परिवार फैन फॉलोइंग है प्रिया जी, तऽ पहचानिए गेल हेबै अहाँ। तऽ ई छै बुच्ची सिद्धि और भूमि। खूब खुश रहू, खूब खूब सारा प्यार अहाँ दुनू गोटे का। तऽ चलू सिद्धि और भूमि कोन कोन गीत के प्रस्तुति लऽ कऽ पहुँचल छी? बस भऽ जाए एकदम धमाकेदार प्रिया मल्लिक जी के झिझिया। स्वागत है। सादै मैया के सारी रसुनवा गे मैया के सारी रसुनवा गे मैया के रानी रे सादै छैना बफाई सड़क खिचड़ी खेलाई मैया के रानी रे सादै छैना बफाई सड़क खिचड़ी खेलाई ये पारी देवै मैया गे सारी लसुनवा गे मैया गे सारी लसुनवा गे मैया गे किए पानी देवै छैना बफारी सड़क पर खिचड़ी खेलाई मैया गे किए पानी देवै छैना बफारी सड़क पर खिचड़ी खेलाई झारी पानी देवै मैया गे सारी लसुनवा गे मैया गे सारी लसुनवा गे मैया गे लोटे पानी देवै छैना बफारी सड़क पर खिचड़ी खेलाई मैया गे लोटे पानी देवै छैना बफारी सड़क पर खिचड़ी खेलाई वाओ अमेजिंग सिद्धि भूमि एकटा अहाँ दुनू राजकुमारी सन लाग रहल छी। अहाँके कॉस्ट्यूम बहुत सुंदर छै, हमरा अहाँ दे दियौ ई कॉस्ट्यूम। जी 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 सिद्धि भूमि सिद्धि भूमि अहाँके पूरा परिवार प्रिया जी बहुत पैघ फैन छथि। संजीव हाँ पाठक भाई स्वीट। सेहो और प्लस जी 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 दुनू हाँ बच्चा जे छै स्वीट। बहुत दिन से अहाँके गीत के तैयारी में लागल जे प्रिया बहुत दीदी एथिन तऽ हम जे छै झिझिया के नृत्य जे छै प्रस्तुति करब। और दुनू मिथिला के बेटी बहुत जतेक तारीफ करी कम छै, नृत्य सीखतो छथि ई दुनू बच्चा दिल्ली में अरे रहि कऽ। वाह, और बहुत जी जी सुंदर। जी और सबसे बड़ बात छै कि अपन संस्कृति अपन भाषा के जानकारी एतेक छोट उम्र में अपन जे जी परंपरा जी छै और उ संगीत पर जे छै एतेक एंजॉय करके एकदम दुनू गोटे बहुत सुंदर। All the best to both of you and बहुत बहुत सुंदर है आप दोनों and my best wishes. Very एहिना नाइस। आशीर्वाद। तऽ चलू ठीक बहुत छै सिद्धि आशीर्वाद, भूमि। बहुत प्यार दुलार। सिद्धि और भूमि दुनू गोटे आब ग्रीन रूम में रहब, बाद में जे छै आवश्यकता हेतै तऽ फेर से अहाँके एकटा प्रस्तुति लेब जे छै जोड़ब। सिद्धि और भूमि दुनू गोटे के बहुत रास शुभकामना और आशीर्वाद हमरो तरफ से और प्रिया मल्लिक जी के बहुत तरफ से बहुत सेहो। तऽ वेरी नाइस। अहाँके स्वागत के लेल हमरा लग में तऽ शब्द नहि प्रिया मल्लिक जी, जतेक अहाँ मिथिला और मैथिली के लेल, मिथिला और मैथिली के एकटा यूथ के आइकॉन अहाँ एकटा बनि गेल छियै। बहुत पूरा मिथिला गौरवान्वित महसूस करैत अछि एहि लऽ कऽ। नहि देखियौ बहुत रास सिंगर सब भेलखिन मिथिला में, लेकिन अहाँके जे एकटा साफ सुथरा छवि अछि, साफ सुथरा गीत एकटा मतलब की कहि सकै छी, हमरा लगमे शब्द नहि अछि अहाँके वर्णन करबाक लेल, किया तऽ हमसब जे मतलब सुनि रहल छी और जे देखलियै जे एकटा मिथिला के बेटी जिनका पहिले जे छै शौक छलनि जे हम एकटा जे छै से डांसर बनी, झुनकी झुनकी के कऽ कऽ बनी। अरे बाप हम रे, अहाँके अहाँ जे सब स्टोरी रिसर्च छै कऽ के ओहि आयल बारे मे छथिन। पूरा जी। तऽ अहाँके पप्पा के अहाँके मम्मी के इच्छा छलै जे हमर जे बेटी छथिन ई सिंगर नहि बनि कऽ एकटा कथक नृत्य मे जे छै अपन नाम कमेथिन, और ताहि दुआरे अहाँ जे ठुमकि ठुमकि कऽ चलै छलियै बचपन मे तऽ अहाँके नाम झुनकी राखि देने छलै। बिल्कुल झुमकी, हाँ झुमकी, झुमकी जी बिल्कुल, झुमका जकाँ जे छै से झुलि झुलि कऽ अहाँ बचपन मे ठुमकि ठुमकि कऽ चले। जतेक दर्शक एतेक संख्या बल मे जुड़ल छी सब गोटे के हम कुमार नवीन गौरव और संगे हमरा संग जे जुड़ल छथिन मिथिला के बेटी super star mega star singer Priya Mallik ji, हुनका तरफ से संगे पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत स्वागत और अभिनंदन करै एक छी। बेर हम फिर अहाँ से सब स्वागत केओ करै मिठगर छी मिठ जे सब ऑनलाइन देख रहल छै। एतऽ मे एक्चुअली कमेंट हमरा नहि दिख रहल छै, बट एनीवेज सब फेसबुक के द्वारा यूट्यूब के द्वारा जो सब अहाँ सब देख रहल छै अलग अलग ग्रुप से, सबके सहृदय वापस से बहुत बहुत धन्यवाद। एंड हमरा तऽ शब्दे नहि भेट रहल छै, एतेक सुन्दर हमरा लागल छै। छोट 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 बच्चा सब जे छै अपन परंपरा अपन संस्कृति तऽ कहीं ना कहीं लाग रहल छै जे जे एक प्रण हम सब लऽ के जे चलि रहल छी कि अपन भाषा के यंग जेनरेशन तक पहुंचा के जे एकटा प्रयास कऽ रहल छी, अब लाग रहल छै कि सफल भऽ रहल छै। और हमरा उम्मीद छै जे आने वाला टाइम में और भी ज्यादा अवेयरनेस जे छै अपन यूथ में हम अपन गायकी से अपन प्रोजेक्ट से अपन संगीत के रूप में और ज्यादा से ज्यादा मिथिला के लेल जे हम कऽ रहल छी और 100 गुना ज्यादा करब। बिल्कुल बिल्कुल प्रिया जी, हम देख रहल छियै जे अहाँ जे जतेक भी पारंपरिक गीत छै ओकरा एकटा नया डिजाइन कऽ के एकटा नया कंपोज कऽ के जे अहाँ पेश केलियै ने, ओकर एकटा अलग जे छै छवि यूथ के बीच में जा रहल छै। किया तऽ ओ पारंपरिक गीत पर जे छै नृत्य नहि भऽ सकै छलै, लेकिन एकरा अहाँ रिकम्पोज कऽ के जे ओकरा बनेलियै बना रहल छियै ने, ओहि पर जे छै यूथ जे छै रील्स बना रहल छै एकदम बहुत काफी संख्या बल में। तऽ हम जी चाहब जे दर्शक के प्रयास बीच में जखन अहाँ प्रयास आयल अछि। छियै, जी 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 प्रिया जी, हम ई चाहब सबसँ पहिले तऽ दर्शक के बीच में जे आयल छियै तऽ अहाँके एकटा स्वागत करे के लेल हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के अभिभावक आदरणीय कृष्णानंद झा जी, जन जागृति हाँ मंच पालम के संस्थापक सेहो छथि, तऽ हम कनी जी देर के जी लेल हुनका हम स्टीम में अहाँके संग जोड़ै छी, ओहो अहाँके एकटा स्वागत करता। तऽ चाचा जी के हम थोड़े देर के लेल अहाँके संग स्टीम में जोड़ रहल छी। बहुत बहुत स्वागत। नमस्ते, प्रणाम प्रणाम, की हाल समाचार? बहुत बहुत आशीर्वाद। बहुत बहुत धन्यवाद। हम तो मंच पर ऑलरेडी परफॉर्म पिछल साल जे छै निश्चित हम निश्चित निश्चित रूप सौभाग्य से हमर मंच नहि, अहाँके मंच रहे, हमर मंच रहे, अपने सबके मंच। एकदम हमरे मंच अछि। जी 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 बिल्कुल चाचा जी, तऽ आइ मिथिला के बेटी यूथ के धड़कन, दिल के धड़कन, सब हिनका लेल शब्द नहि अछि एहि मिथिला के बेटी के लेल जे पूरा मिथिला के गौरवान्वित महसूस करेलथि हिनकर हाँ हाँ गायकी से हरेक चीज से। तऽ आइ हिनका चांद सन मिथिला ग्रुप पर देख के और संग में अहाँ के संग देख के जे छै ने बड़ा एकदम गौरवान्वित महसूस कर रहल छी। तऽ बहुत बहुत स्वागत प्रिया मल्लिक जी के। और चाचा जी, तऽ प्रिया मल्लिक जी से एकटा पहिले हिनकर जे मशहूर गीत छनि, हिनकर जे हाँ फेमस गीत छनि जेकर करोड़ों लोग दीवाना अछि, पूरा मिथिला दीवाना अछि और मिलियंस में ओहि गीत सब पर रील्स बनि रहल, आए दिन एहि ग्रुप पर हमेशा जे छै रील्स अबैया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया। तऽ हम चाहब जे वएह गीत जतेक दर्शक सब कमेंट कऽ रहल अछि, हम देख रहल छियै, तऽ ठीक छै, देखियौ सेंचुरी से टपि गेल अछि, 111 गोटे अहाँ सब देख रहल छी, बहुत बहुत स्वागत जते गोटे लाइव से देख रहल छी, जुड़ल छी, सब गोटे के दिल से आभार व्यक्त करै छी। अहाँ सब एनाहिते मिठगर मिठगर कमेंट सब करियौ। और प्रिया मल्लिक जी बनल छथिन लाइव में और हिनकर पूरा जे छै जीवनी सेहो थोड़े थोड़े पहलू के हम टटोलब आ छुअब लाइव वाह कार्यक्रम के दरमियान। तऽ सबसँ पहिला शुरुआत आजू मिथिला नगरिया निहाल सखिया जेकर करोड़ों दीवाना अछि गीत के स्वागत प्रिया मल्लिक जी। जी करिए तो चलो अरे हाय करते हिनके नृत्य पर हिनके गाना पर नृत्य सेहो करते। अच्छा अच्छा ठीक अच्छा छै, हम स्वागत लाइव आबि जाउ लाइव बौआ, आबि पर जाउ, हाँ ठीक छै। आबि जाउ। किया जो मिथिला नगरिया निहाल सखिया, आजो मिथिला नगरिया निहाल सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, आजो मिथिला नगरिया निहाल सखिया, आजो मिथिला नगरिया निहाल सखिया, के चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। शीश मणि मोरिया कुंडल सोहे कनवा, कार कार कजरा रे जुलमे नयनमा, कि लाले चंदन सोहन के भाई सखिया, लाले चंदन सोहे इनके भाई सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। जेकरा लागी जोगी मुनि जप तप कैले, से मोरा मिथिला में पाहुन बन के आएले, कि आज लोभी से सिखाई उनके गाल सखिया, आज लोढ़ी से सिखाई उनके गाल सखिया, कि चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में पहुना कमाल सखिया। वाह वाह, कतेक सुंदर नृत्य का एक्सप्रेशन देखो इनका, एतेक छोट छथिन बट एक्सप्रेशन जी जी मुद्रा बहुत सुंदर, बहुत सुंदर। बिल्कुल प्रिया जी, देख लियो चाचा जी के घर में। 2 मिनट। आजो मिथिला नगर आने हाल सखिया, आजो मिथिला नगर आने हाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। शीश मणि मोरिया कुंडल सोहे कनमा, कारे कारे कजरा रे झूलो में नयनमा। शीश मणि मोरिया कुंडल सोहे कनमा, कारे कारे कजरा रे झूलो में नयनमा। लाल चंदन सोहन के भाल सखिया, लाल चंदन सोहन के भाल सखिया। चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। श्याम श्याम गोरे गोरे जोड़िया जहान रे, अखियां न देखली सुन लेने कान रे। श्याम श्याम गोरे गोरे जोड़िया जहान रे, अखियां न देखली सुनल ने कान है। जुगे जुगे जीव जोड़े मिसाल सखिया, जुगे जुगे जीव जोड़े मिसाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। गगन मगन जो मगन धरतिया, देखी देखी दुल्हा जी के सोने सुरतिया। गगन मगन आजो मगन धरतिया, देखी देखी दुल्हा जी के सावर सुरतिया। बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया, बाल वृद्ध नर नारी सब बेहाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। अद्भुत, बहुत सुंदर, बहुत सुंदर। अहाँके पोती छथिन? ई पोती है। अरे बहुत सुंदर चाचा जी। ए बुच्ची के एक बेर नाम तो बता दिया, हम सब कनी नाम तो बुझिए। बताओ। हमरा नाम छन छै। सनाया बस एना छन छन घर में कहै छियै। अच्छा अच्छा अच्छा, बहुत सुंदर, बहुत सुंदर। सनाया बस। सनाया जी के पूरा चांदसन मिथिला परिवार के तरफ से, संगे प्रिया मल्लिक जी के तरफ से। देखियो अब पूरा परिवार देख रहे कार्यक्रम की, देखियो। अरे वाह, सब सब गोटे के प्रणाम, बहुत बहुत आभार, सब गोटे के स्वागत। बहुत सुंदर, बहुत सुंदर, एतेक सुंदर एक्सप्रेशन छै और एक एक शब्द सेहो याद छै गीत के। वाह, बहुत सुंदर। ई जे छै मिथिला मैथिल में प्रिया मल्लिक जी अहाँ दिल में जगह बनेने छियै, प्रत्यक्ष के प्रमाण के आवश्यकता नहीं छै। तऽ ई छथि मिथिला के बेटी, यूथ के आइकॉन प्रिया मल्लिक जी, जे हर मैथिल के यूथ में दिल में बसै छथिन मिथिला के बेटी। और गौरव से हमरा अहाँ सब गोटे मैथिल के सीना जे छै से गौरव से ऊंचा होइया, छाती ऊंचा होइया मिथिला के बेटी के देख कऽ। और देख सकै छियै हिनकर कार्यक्रम के देखे के लेल चाचा जी के पूरा परिवार एक जगह बैस कऽ और देख रहल छथिन प्रिया मल्लिक जी के कार्यक्रम। चाचा जी बहुत बहुत स्वागत। और सबसे पहले तो बुच्ची के बहुत बहुत शुभकामना, जे एक एक शब्द और एक एक एक्सप्रेशन एहि लोक नृत्य में सीखे छथिन की कतौ चाचा जी? अपने घरे में। अरे वाह, अद्भुत अद्भुत अद्भुत। यूट्यूब पर देख देख कर बहुत सुंदर एक्सप्रेशन और भाव जे छै बहुत सुंदर अछि। अहाँ क्लासिकल ट्रेनिंग दिलाउ हिनका, बहुत सुंदर क्लासिकल के बहुत ट्रेनिंग। बहुत शुभकामना मिथिला के बेटी के, बहुत रास शुभकामना। खूब अहिना खूब आगा बढ़ू, बहुत बहुत शुभकामना। तऽ चाचा जी के पूरा परिवार अहाँ के देख रहल छथि प्रिया मल्लिक जी। और हम आब सफरनामा के शुरुआत करब, जे सफर छै आइ संगीतक सफर प्रिया मल्लिक जी के। चाचा जी अहाँ के तरफ से शुभकामना आशीर्वाद मिले मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी के। नहीं नहीं, प्रिया मल्लिक जी के तो हम के मान लियो पूरा मिथिला हिनका आशीर्वाद दऽ रहल छनि आ जाहि कारण से ई आगू बढ़ि रहल छथि। और सबसे नीक काज जेना अहाँ केलहुँ हेँ जे छोट छोट कलाकार के एकटा पहचान देलियै ये एहि प्लेटफॉर्म से आनि कऽ, और जे जिनका गाम घर में लोग नहीं जाने छलनि हेँ ओहि सब आदमी के आब जे छै अहाँके माध्यमसँ हुनकर गीतक माध्यमसँ अहाँ एकटा कड़ी बनलियै और सबके बीच में आनलियै। तऽ एहि लेल तऽ अहाँके सबसँ बेसी धन्यवाद जे एकटा एते बड़ा कार्यक्रम अहाँ कऽ रहल छी आ जाहिमे जे बच्चा छूटल छै जतऽ कोनो प्लेटफॉर्म कोनो मंच नहि भेट रहल छै ओकरा अहाँ घर बैसल जे छै एते सुन्दर कार्यक्रममे अहाँ हुनका अहाँ साथ केने छियनि। और प्रिया जी एकटा नीक काज केलथि हेँ जे गाँव घर जाके ओतऽसँ ऑडिशन कऽ के नीक नीक कलाकारके ओहि जे छूटल छै, जकरा केओ जतऽ ककरो पहुँच नहि छै, ओहि धरतीसँ, मिथिलाके धरतीसँ आनि आनि कऽ आ एकटा वृहत रूप लऽ कऽ एकटा काज कऽ रहल छथि। एहि लेल जनजाति मंच परिवार दिससँ चूँकि हमसब बजेने रहियनि आओर एकटा बच्चा बुझिके, घरके धिया बुझिके, मिथिलाके सिया बुझिके बजेने रहियनि आओर बड़ा नीक लागल रहए हिनकर प्रस्तुतिसँ। हमरे की पूरा प्रांगणमे सबके नीक लागल रहै जे ओहि समारोहमे आयल रहै। आओर सङ्गे जे ई काज कऽ रहल छथि, एकटा यात्रा, मिथिला यात्रा सेहो केलथि। जी, मिथिला सुरक्षित यात्रा। आओर संजोगसँ जतऽ हमसब मांग उठबै छी, पुनौरा धाम सेहो ओतऽ गेल रहथि आ नीक जकाँ पूजा पाठ केलथि। ओतऽसँ हमरा सेहो बराबर फोन आबैत रहए, एखन एना एलथि, एना एलथि हे। आ सङ्गे जे जोड़ेवला कहलहुँ हेँ, जे कलाकार छूटल छै, ओकरा गाँव घरमे जाके दरभंगामे या सहरसामे या बेगूसराय कतहु ऑडियंस कऽ कऽ के कलाकारके मौका दैके कोशिश कऽ रहल छै। एहि लेल जनजाति मंच परिवार दिससँ, सङ्गे चाँद मिथिला परिवार दिससँ सेहो संयुक्त रूपसँ बहुत बहुत आभार, आशीर्वाद। अहिना ई काज करैत रहत आ मिथिला मैथिलीके नाम रोशन करैत रहत। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत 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 स्वागत चाचा जी। एकटा जे कनिक हम घुसि गेलहुँ बच्चा के लऽ के बीच में, जे प्रोग्राम में नहीं छल, लेकिन अनागत प्रवेश नहीं कर, रुकावट के लिए खेद है। नहीं नहीं, रुकावट के लिए कोई खेद नहीं है। That was the best part. नहीं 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 चाचा जी, बहुत बहुत स्वागत। और देखियो, मिथिला के बेटी, जिनका जिनका दिल में जे अपन मिथिला छनि ने, प्रिया मल्लिक जी के दिल में मिथिला बसै छनि, किया तऽ ई दुख दर्द मिथिला के बेटी जे आगा बढ़लखिन हन ने, ओ दुख दर्द समझ सकै छथिन जे आगामी जे छोट छोट बच्चा सब छै, ओकरा की परेशानी के जे छै सामना करऽ पड़ि सकैया। तऽ एहि दुआरे जे छै से बहुत रास एहन चीज छै, अगर ई चाहथिन तऽ बॉलीवुड में जाहि हिसाब से ओम शांति ओम एकटा रियलिटी शो छै, ओहि शो से जे छै से चमकल एकटा सितारा प्रिया मल्लिक जी नाम कमेलथि पूरा देश लेवल पर, पूरा विश्व लेवल पर। और ओहि चीज के बॉलीवुड में जकर हिनकर तऽ गीतो छनि कएटा, हम चलायब एकटा क्लिप। भुज फिल्म आयल छलै, ओहि भुज फिल्म में प्रिया मल्लिक जी गीत गेने छथि, जे अजय देवगन जी और बहुत रास एहिमे जे छै सोनाक्षी सिन्हा, बहुत रास स्टार कास्ट छै। बहुत रास एहन एड छै चाचा जी, जाहिमे प्रिया मल्लिक जी के अपन आवाज देल अछि। एकटा एड हम कोशिश करै छी एकटा प्ले करे के। देखू, रुकू, हमरा लग वीडियो छै, हमर टीम तैयार केने अछि, तऽ हम कोशिश करै छी जे एकटा वीडियो के हम प्ले करी। एकटा रियलिटी शो वाला वीडियो अछि, तऽ ओ वीडियो के हम पहिले प्ले करै छी। जते गोटे दर्शक सब लाइव से जुड़ल छी, अहाँ सब गोटे के स्वागत करै छी, अभिनंदन करै छी। और अहाँ सब एनाहिते मिठगर मिठगर कमेंट करियौ, और क्षमा प्रार्थी छी जे अखन हम कमेंट अहाँ सबके नहि लऽ पाबि रहल छी। तऽ ई एकटा वीडियो अछि रियलिटी शो के, जाहिसँ मिथिला के बेटी अपन प्रिया मल्लिक जी, प्रिया मल्लिक जी बनलथि। झुमकी से प्रिया मल्लिक जी के जे सफर भेल छै, ई वीडियो में अहाँके नजर आयत। तऽ चलू हम प्ले करै छी। फैंटास्टिक, फैंटास्टिक, कमाल की परफॉर्मेंस, कमाल की परफॉर्मेंस। मुझे सिर्फ ये कहना है कि आपके पर्सनल असिस्टेंट का नंबर मिल सकता है? मैं आपसे एक गाना गवाना चाहता हूँ अपनी अगली फिल्म में। So cute this is. जब आप इससे प्लेबैक सिंगिंग करवाएंगे, प्लीज मेक श्योर कि वो मेरा ही कोई है। मुझे इसकी आवाज चाहिए। एकदम फाड़ देलक प्रिया। अरे वाह, क्या बात है। Thank you sir. कहाँ के रहनी प्रिया? सर, मैं मिथिला से हूँ बेसिकली। तो मैथिली बाजे छी? कनी कनी। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। पुनः सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि चान सन मिथिला ग्रुप के ई तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में और हमरा ग्रुप के सब गोटे के सौभाग्य जे आइ हमरा सभक बीच मिथिला के बेटी यूथ के आइकॉन प्रिया मल्लिक जी उपस्थित छथि और अखन जे क्लिप देखलिए वीडियो क्लिप देखलिए ई TV reality show Om Shanti Om में प्रिया मल्लिक जी के प्रस्तुति और मिथिला के गौरव से छाती ऊंच करैत मिथिला के बेटी के अहाँ चित्रण देख लेलिए तऽ ई छथिन मिथिला के बेटी। बहुत रास शुभकामना। और ओहन पैघ मंच पर जतऽ से जे छै कलाकार बॉलीवुड में जायके कोशिश करैया, अधिक से अधिक जे छै से बॉलीवुड के गीत गबै के प्रयास करैया, अपन मिथिला मैथिली के साइड में पहिले राखि दै छै और सोचैया जे खूब आगा जे छै बॉलीवुड में नाम कमाबी और ऐड करी, वेस्टर्न गीत गाबी, ई गाबी। देश के 14 भाषा में गीत गेनिहार मिथिला के बेटी प्रिया मल्लिक दिल में मैथिली, मिथिला मैथिली हिनका दिल में छलकै छनि और ताहि दुआरे अपन जतेक पारंपरिक गीत अइ मिथिला के, जतेक ओ पुरान गीत सब भऽ गेल छै ओकरा एकटा नया कंपोज कऽ कऽ, किया तऽ हिनका दिल में मिथिला झलकैया, मिथिला के बेटी के दिल में मिथिला झलकै छै। बहुत रास हिनकर एड में हम तऽ देखलहुँ तऽ हम अचंभित भऽ गेलहुँ जे एहन एड जे यामी गौतम एकटा अभिनेत्री, जे हम ओहि गीत के सुनैत रही, ओहि एड के देखैत रही, लेकिन ई नहि पता छला जे एहिमे आवाज प्रिया मल्लिक जी के ही छनि। मुरमुर के देख मुरमुर के एकटा जे छै लेगिंग्स वगैरह के एड छै, ओहिमे प्रिया जी के आवाज छनि। तऽ एते दिन से सुनैत रही लेकिन पता नहि लागल छला जे प्रिया मल्लिक जी के आवाज अछि। तऽ एहन मिथिला के बेटी। चलू और टॉपिक सब पर हम आयब। तऽ प्रिया मल्लिक जी, तऽ सबसँ पहिले आब ई चाहब जे अहाँके एकटा और फैन अछि, ओ हमरा स्टूडियो में जी आवाज नेटवर्क के किछु इश्यू छै, अहाँके आवाज नहि आबि रहल छै क्लियर। It's technical issues. हाँ। शनाया जी जी, पुनः सब गोटे के हमर गीत स्वागत। सुनै छी अहाँ? जी आबि रहल है मैथिली प्रिया जी, बाजू। आवाज आबि रहल अछि। हाँ हम अहाँके आवाज जी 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 कनि बिल्कुल। कोनो दिक्कत नहि छै। हाँ, ओ कनि होइ छै नेटवर्क के नेटवर्क कखनो इश्यू। कखनो काल के नेटवर्किंग जे छै ने, किया तऽ बहुत रास दर्शक सब छै ने, स्टूडियो भरि गेल छै, कनि ग्रीन रूम जे छै, तऽ जते गोटे ग्रीन रूम में बैसल छी सब गोटे से हाथ जोड़ के आग्रह करब जखन कनि ग्रीन रूम के खाली कऽ लिअ, किया जतेक फुल रहतै ओतेक जे छै नेटवर्क के इशू हेतै, दिक्कत हेतै। तऽ जते गोटे एखन एहिमे ग्रीन रूम में छी, हम सब गोटे के जे छै से मौका जरूर भेटतै, ठीक छै? तऽ जते गोटे एहिमे एखन जुड़ल छी तिनका सबसँ विशेष रूपसँ आग्रह जे कनि एकरा जे छै ने एखन थोड़े क्लियर करबै तऽ नेटवर्किंग कनि समस्या कम रहतै। तऽ मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी चान सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस समारोह में सौभाग्यक गप अछि जुड़ल अछि और बहुत रास एड में सेहो हिनकर आवाज आयल अछि। बहुत रास S B I life insurance में जे छै से हिनकर आवाज जे छै, बहुत रास एहन विज्ञापन छै जाहिमे मिथिला के बेटी अपन आवाज देने छथिन। और एतबे नहि, बहुत रास मैथिली फिल्म के रिकम्पोज कऽ के जे छै अपन यूट्यूब चैनल जे छनि हिनकर, ओहि पर जे छै से उपस्थित है, अहाँ सब ओतऽ जाके देख सकै छियै। तऽ हम चाहब प्रिया जी एकटा गीत के और आनंद भऽ जाय, तकर बाद जे छै अगुलका सफर फेर से चालू करब। तऽ स्वागत है। अहाँ बाजू कोन गीत? अच्छा हम अहाँके बाजी, देखियौ पसन्दसँ, एकटा अहाँके पसन्द। एकटा एक बिल्कुल हमर सबसँ बेसी जे पसंदीदा गीत जे बीच में अहाँ दहेज प्रथा के गीत अनलहुँ, हमरा दिल में छू गेल। हाथी लेबे घोड़ा लेबे लेबे हीरो होंडा, दिमाग देबो चार ओ लगायब भोजपुरी चार में छै, डंडा। मैथिली में ई नहि गीत छै। अहाँके बहुत नीक जे छै, जबरदस्त एकदम बहुत वायरल गीत छै। ओना तऽ अहाँके सब गीत जे छै बहुत रास वायरल भेल अछि, लेकिन ई एकटा जे छै जे अहाँके बूढ़ी दादी सब जे गीत गबै छलखिन तकरा एकटा नया अंदाज में जे छै पेश केने छियै। और खास कऽ के ई दहेज प्रथा के खिलाफ जे छै से ई गीत छै। तऽ हम चाहब जे स्थापना दिवस में चाचा जी सेहो जुड़ल छथि हमरा सबके अभिभावक मार्गदर्शक चान मिथिला ग्रुप के, तऽ भऽ जाय गीत। स्वागत है। ठीक छै। एहो सरकारी बाबू काहे भैला बेकाबू, चेहरा पे पेंट लगा के अब इतना ना उड़ा राजा, हम हूँ पापा के रानी पटना से पढ़ल बानी, अभी ये रिपोर्ट लिखा के तोह के चखाइब बहुत माजा, करब डिमांड हमसे बुलेट दहेज में, फिर भी जदि मंगवाना गेज में लगायब चार डंडा, दिमाग होबे ठंडा, लगायब चार डंडा। हाथी लेबे घोड़ा लेबे लेबे हीरो अंडा, लगायब चार डंडा, दिमाग होबे ठंडा, लगायब चार डंडा। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, सुपर सुपर। ई दहेज प्रथा के विरोध में चाचा जी गीत सब केहन लगैया? बहुत नीक। हिनकर गीत हम बहुत दिन से सुनै छी अहाँके, और हमरा सबसे नीक एकटा और ई काज कऽ रहल छथि। हमरा बुझने जे शारदा सिन्हा बहुत गीत नहि गाबि सकलै, ओहि हृदय नारायण जी के गीत के ई अपना अथी में, अपना आवाज में जे छै से ओहि चीज के बढ़ा रहल छथि। आ आब ओ गीत लिखनाइ बंद नहि करता, आगू और गीत ओ लिखैत रहता। तऽ एहि जे भावना के जे हिनकर हम कदर करै छियनि, तऽ एहि लेल जे आइ ओ हृदय नारायण जी और फेमस हेता, संगहि कोनो कार्यक्रम में हुनका आगू कऽ के हुनका सेहो प्रस्तुत करै छथिन, ताकि लोग बुझे जे ई गीत लिखलथि है आ ई गीत गाबै छै। तऽ एहि लेल बहुत बहुत धन्यवाद हिनका। बहुत हिनका एकटा और धन्यवाद। हम गीत सुनने रही अहाँके, नून रोटी में। हाँ। कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, समाप्त इएह गाना छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ओ गीत तऽ लेबे करब, ओहो हमर फेवरेट एकटा गीत अछि। ओहि गीत पर चाचा जी एकटा प्रस्तुति जे छै से हम, हमरा हिसाब से एहिमे कीर्तिका झा जुड़ल है, ओ जे छै से ओहि गीत पर एकटा प्रस्तुति तैयारी केने छै। कीर्तिका झा जी, अहाँ अपन कैमरा के ऑन करब कनि। हुनका ऑन कऽ दियौ। कीर्तिका झा, अगर अहाँ स्टूडियो में छियै तऽ कैमरा के ऑन करब ताकि पता लगे जे अहाँ के कैमरा ऑन भऽ सकैया, तऽ हम अहाँके जोड़े के कोशिश करब। कीर्तिका झा। कोई घर में कोई तैयारी न होतो, जहाँ ये मौका है तो सब शांत रहे। अच्छा, कीर्तिका झा के कैमरा और वीडियो प्ले कर दै छी, किया तऽ ओ बुची कैमरा ऑन नहि भऽ रहल छनि, हुनकर किछु प्रॉब्लम आबि रहल छै। कैमरा के ऑन करू, अहाँके कैमरा ऑफ है। अगर आवाज कीर्तिका झा एकटा वीडियो थिन तऽ हमर ओकरा मुख्य अतिथि वएह छै एहि कार्यक्रम के। हुआ क्या? ओहि एगो लड़की को जोड़ ने। क्यों दबाती है, क्यों दबा रही है? बहुत नेटवर्किंग इशू आबि रहल छै, एतेक नेटवर्किंग इशू छै जे परेशान भऽ गेल छी। कोनो दिक्कत नहि छै, बहुत भऽ जाइ छै। नेटवर्किंग इशू अछि आ कोनो एकदम दिक्कत सब गोटे होइ छै। जते गोटे स्ट्रीम यार्ड स्टूडियो में छी हुनका से विशेष रूप से आग्रह अछि कनि स्टूडियो के जे छै ने फूल नहि रखियौ, अहाँ सबके कतेक बेर कहै छी। और कीर्तिका झा, चलू कीर्तिका झा आबि गेल अछि, कैमरा अहाँके ऑन अइ कीर्तिका झा? तऽ अहाँ जे छै दूटा से इन कऽ गेल छी, कोनो एकटा से कैमरा ऑन करू। ठीक छै कीर्तिका झा, एकटा से ऑन करू, एकटा के हम रिमूव करै छी एहिमे से। एक एक कऽ के अहाँ ऐड करू, जब जब जिनकर जी परफॉर्मेंस जी छै जी ना, बहुत गोटे तब एहिमे एक एक इकट्ठा करके जे छै ने ऐड करू, चलि आयल बाकी छथिन, तऽ सबके ओ जे अभी छै ने स्टूडियो हाँ। इन भऽ गेल छै। कियन चाचा जी, हम अहाँके थोड़े देर के लेल जे छै से बात नहि। लीव करै छी, बच्चा फेर हम अहाँके जोड़ि लेब चाचा जी। जी, हाँ, एकटा बच्चा प्रस्तुति लऽ लै छी बच्चा से। ठीक है, ठीक है, ठीक। कियन चाचा जी देख रहल छथि और कीर्तिका झा तैयार अछि। कतऽ कतऽ जाइ छी नवल किशोर यौ गीत के लऽ कऽ, तऽ चलू कीर्तिका झा अहाँके हम जोड़ि देने छी। वाह। हिमाचल प्रदेश शिमला से जुड़ल छथि कीर्तिका झा। बहुत रास मंच सब पर प्रिया मल्लिक जी ई बुच्ची जे छथि मिथिला के बेटी, डांस इंडिया डांस एम्हर ओम्हर रियलिटी शो सब में जाइत रहैया, बढ़िया डांस सब करैत रहै छथिन। वाह वाह, तऽ बहुत सुंदर, बहुत सुंदर। कीर्तिका झा भऽ जाय एकटा धमाका, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ। छोड़ दिया हम कोना वाओ कृतिका, बहुत सुंदर, बहुत बहुत प्यार। एतेक सुंदर मिश्रण हमरा लागल, कनि you know कनि वेस्टर्न मूव्स के साथ साथ जे अपन क्लासिकल के जे अदायगी भाव होइ छै, बहुत सुंदर, बहुत प्यारा, बहुत सुंदर। All the best. Thank you. बहुत बहुत स्वागत कृतिका झा। ई तऽ वेस्टर्न गीत सब पर आ झूम धराम वाला गीत सब पर खूब बढ़िया डांस करैत रहैया ओ सब, लेकिन ई तऽ पर कनि बहुत सैड नीक सॉन्ग लागल। छै ने। बहुत जी नीक जी, लागल, बहुत बहुत सुंदर, बढ़िया करैत बहुत रहै। प्यारा। चलू ठीक छै कृतिका झा, तऽ आब अहाँ जे छै दर्शक दीर्घा में रहियौ, ठीक छै? बहुत बहुत शुभकामना। तऽ ई छथि कृतिका झा। तऽ जी प्रिया मलिक जी, आब हम चाहब जे एकटा जे एहिमे से प्रतियोगिता छै ओकर एकटा जे प्रतियोगिता छै ओकर रिजल्ट एक बेर भऽ जाय, और ओ सबसे पहिला प्रतियोगिता छै, किया तऽ धीरे धीरे समय जे छै से 9 के करीब भऽ रहल छै, तऽ हम चाहब जे एकटा रिजल्ट जे छै, परिणाम जे छै से भऽ जाय। जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत आभार, स्वागत, अभिनंदन। और काफी संख्या बल में अपने सब लाइव के देख रहल छियै। तऽ चलू, जेकर इंतजार छल, जे घड़ी के इंतजार छल, जे पल के इंतजार छल, ओ पल जे छै से अहाँ सब जतेक प्रतिभागी छी, जे सब केओ प्रतियोगिता में भाग लेने छी, और पहिल प्रतियोगिता अछि अहाँके मैथिली लोक गायन। तऽ एहि प्रतियोगिता में जतेक पार्टिसिपेंट अहाँ, जतेक भी प्रतिभागी अहाँ सब छियै, ओ सब तैयार रहू स्क्रीन रिकॉर्डिंग करे के लेल या स्क्रीन शॉट ले के लेल। और हमर चीफ गेस्ट कार्यक्रम के जे छै तैयार छथि। मैथिली लोक गायन जे पहिल प्रतियोगिता छलै, ओहिमे जतेक भी प्रतिभागी सब अहाँ सब बहुत सुंदर सुंदर ढंग से भाग लेलहुँ। प्रतियोगिता के बारे में थोड़े बता दी जे प्रतियोगिता 3 राउंड में छल। पहिला राउंड इंट्रो राउंड छल, दोसर सेमीफाइनल और तेसर जे छै फाइनल राउंड छल। तऽ जतेक प्रतिभागी सब फाइनल राउंड में पहुंचल छी, ओहिमे से एकटा विनर, एकटा रनर अप, मतलब कि एकटा विजेता, एकटा उपविजेता, और बाकी जते गोटे फाइनल राउंड में अपने सब पहुंचल छै, हुनका सबके प्रशस्ति पत्र चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से भेटे भेटे वाला अछि। और जिनकर घोषणा सुपर डुपर स्टार मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी आइ चांद सन मिथिला स्थापना दिवस कार्यक्रम समारोह में करऽ जा रहल छथिन। अहाँ सब गोटे तैयार भऽ जाउ, स्क्रीन रिकॉर्डिंग या जे सब केओ अपन लाइव में करब। तऽ चलू कार्यक्रम के अगिला कड़ी में परिणाम जे छै मैथिली लोक गायन प्रतियोगिता के आब चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से। जी वाह, पहले सबसे पहले तो जतेक पार्टिसिपेंट छथिन अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। और कॉम्पिटिशन छै फर्स्ट सेकंड थर्ड जे छै एकटा होइ छै हर कॉम्पिटिशन का स्वरूप, जे फर्स्ट सेकंड थर्ड जे बेहतर छथिन, जे ओहिसँ बेहतर छथिन, बट स्टिल सब गोटे के एकदम रियाज करबा के हेतै और कोई बुरा उरा फील करबा के कोनो जरूरत नहीं छै। जस्ट अ कॉम्पिटिशन, मेहनत हमेशा जारी जे छै इम्पोर्टेंट छै मेहनत करबा के लेल हर समय के अहाँ के जब जब अपॉर्चुनिटी हेतै अहाँ सब एकदम हथौड़ा जे छै अपन झंडा गाड़ दियौ हर तरीके के लाइफ के कॉम्पिटिशन में। तऽ विजेता से शुरू करू। जी जी जी, फर्स्ट पहले प्राइज विजेता से शुरुआत, फिर ठीक उप छै, विजेता और जते ओके। जी जी। तो प्रतियोगिता के मैथिली लोक गायन का जो फर्स्ट विनर छथिन, the winner of the competition is Kumari Anjali. तालियां। जी कुमारी अंजलि मैथिली लोक गायन प्रतियोगिता के विनर विजेता, ई मोमेंटो हुनका चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत रास शुभकामना, संगे वाह हमर चीफ गेस्ट के तरफ से सेहो बहुत रास शुभकामना। और हमर जे सबके चांद सन मिथिला ग्रुप के जे अभिभावक छथि आदरणीय के एन चाचा जी, जन जागृति मंच पालम, सबके तरफ से पूरा मैथिली समाज के तरफ से मिथिला के बेटी के बहुत बहुत शुभकामना। कुमारी अंजलि विनर मैथिली लोक गायन प्रतियोगिता के बहुत बहुत शुभकामना। बहुत सुंदर। एक एक कऽ के अहाँ हुनका सबके फेस दिखा दियौ पब्लिक पर जी तऽ जी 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 है ना, जे विनर छथिन, जी जे अहाँ बजैत विजेता रहबै और छथिन। हम जे छै ने प्रिया जी, हाँ हम जे छै मोमेंटो देखाबैत रहबै, तऽ ई सब स्क्रीन रिकॉर्डिंग वगैरह कऽ लेथिन। जी ठीक छै। नहि हूँ सब एडेड नहि छै ग्रीन स्क्रीन पर, ग्रीन स्टेज पर जे विनर छथिन। अच्छा अच्छा, हमरा लागल कि सब गोटे ठीक छै, okay. Second winner is Pratibha Jha. Pratibha Jha, बहुत बहुत शुभकामना ई मोमेंटो उप विजेता के मैथिली लोक गायन प्रतियोगिता में प्रतिभा झा जी के बहुत बहुत शुभकामना पूरा चांसर मिथिला परिवार के तरफ से, और संगे हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना। यस, नेक्स्ट की छै? आब प्रशस्ति पत्र हेतै जे सब केओ फाइनल राउंड तक पहुंचल छथिन, बारी बारी से नाम ओके कहि देब प्रिया मल्लिक जी। ठीक छै। तऽ अनीश कुमार, नमिता मिश्रा, भव्या जी चौधरी। अनीश कुमार जी, अनीश कुमार जी बहुत बहुत शुभकामना। नमिता मिश्रा जी। नमिता मिश्रा जी बहुत बहुत शुभकामना। वाह कतेक सुंदर सर्टिफिकेट छै। भव्या चौधरी जी। भव्या चौधरी जी बहुत बहुत शुभकामना। अकन श्वेता चौधरी जी। श्वेता चौधरी जी बहुत बहुत शुभकामना। सोनू ठाकुर जी। सोनू ठाकुर जी बहुत बहुत शुभकामना। And last but not the least Chahat Jha Maithili. Chahat Jha Maithili, बहुत छोट बुच्ची, बहुत बहुत शुभकामना चाहत झा मैथिली। तऽ एते गोटे जे छै प्रशस्ति पत्र से सम्मानित छी तऽ सब विजेता उपविजेता और जते गोटे प्रशस्ति पत्र से सम्मानित भेलहुँ 5 गोटे प्रशस्ति पत्र से सम्मानित छी सब गोटे के पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से संगे हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना दै छी पूरा मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत शुभकामना। अहिना अहाँ सब खूब आगा बढ़ी, खूब नाम रोशन करी। जय मिथिला, जय मैथिली। जय तऽ मैथिली। चलू आब वाह जे छै जी दोसर प्रतियोगिता के रिजल्ट से पहिले हम चाहब जे प्रिया मल्लिक जी के एकटा वीडियो क्लिप के प्ले करल जाय और किछु आनंद लेल जाय। 9:09 भेल छै। प्रिया जी किछु देर और लऽ सकै छी ने अहाँके? जी जी जी, एक बार अनाउंस कऽ तऽ कऽ ओकर एकटा बाद वीडियो क्लिप जे छै प्रिया मल्लिक जी के बहुत सुंदर, वर्षा में जखन भीजे छथिन प्रिया मल्लिक जी तऽ कोन गीत गबै छथिन हुनकर एकटा क्लिप हमर टीम तैयार केने अछि। तऽ हिनका में जे झुमकी वाला जे नाम हिनकर मम्मी पापा रखने छलखिन से बहुत किछु सोचि कऽ नाम रखलखिन, अखनो हिनका में हमरा झुमकी एक्चुअली के झलक जे छै, हमर चाची हमरा नाम रखलखिन अच्छा झुमकी। चाची रखने हाँ छलै चाची झुमकी, जी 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 वाह। जी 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 जी, अहाँ मतलब चाची के माँ कहै छियै ने? बहुत जगह हम देखने छलहुँ। हमर एक्चुअली सब सब तऽ हमर मम्मी छोट छथिन तऽ सब बड़ी मम्मी बड़ी चाची तऽ सब तऽ बहुत पैघ परिवार छै अपन हम सबके मल्लिक परिवार। तऽ सुपौल में जे एक हमर चाची रहलखिन तऽ बौआ चाची, तो ओ हमरा नाम जे छै झुमकी राखलखिन। तऽ अखनो प्रिया मल्लिक जी में झुमकी के झलक जरूर अहाँके भेटत एहि वीडियो में। ई वीडियो हिनकर वॉल से हमर टीम तैयार केने अछि, तऽ हम ई वीडियो के प्ले करै छी और अहूँ सब सावन के महीना छै, वर्षा में जरूर भींगैत आयब, तऽ गीतो सुनू और प्लस जे छै झुमकी के झलक, प्रिया मल्लिक जी के झलक एहि वीडियो में आज के मिलत। तऽ मिटगर मिटगर कमेंट करब, एखन तक कमेंट जे छै से रिप्लाई नहि दऽ पाबि रहल छी। बहुत बहुत स्वागत सब गोटे के, तऽ प्ले कऽ रहल छी। आने हाल सखिया आजो मिथिला नगर आने हाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। ई प्रार्थना झा के एकटा रील्स आयल छल, ओ सीरीज में सबसे ऊपर लागल छलै तऽ वएह प्ले भऽ गेल। हम झुमकी के वीडियो देखाबै छी, चिंता नहि करू। तऽ प्रिया जी ई जे छै प्रार्थना झा अहाँ के लेल खास कऽ कऽ जे छै अहाँ के गीत पर प्रार्थना झा मिथिला के बेटी एकटा रील्स भेजने छलथि जे जखन प्रिया दीदी एथिन तऽ अहाँ सब जे छै से ई गीत के प्ले कऽ देब। हम ई रील्स हुनका लेल खास कऽ कऽ बनेने छी। तऽ प्रार्थना झा जी अहाँके रील्स प्ले भऽ गेल अछि। प्रिया मल्लिक जी के तरफ से सेहो बहुत बहुत शुभकामना अहाँके ई आजू मिथिला वेरी नगरिया नाइस। निहाल सखिया के लेल रील्स बनाबे के लेल। और चलू हम ओ झुमकी वाला जे वीडियो कहलहुँ तऽ ओ वीडियो जे छै प्ले करै छी। तोर संग बहाबो संग बरसबो डुबकी लगेबो पोखरा में, तू कहबे त रह जइबो रो, तोर संग गामक डबरा में। नैन जोना दो बड़ दूर हमरो, नैन जोने हेरो बदरा हमरो। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। वाह बहुत बहुत स्वागत। तऽ जते गोटे लाइव से जुड़ल छी तऽ एहिमे एहि वीडियो में उम्मीद करै छी अहाँ सबके प्रिया मल्लिक जी के जे बचपन के छवि छलनि झुमकी वाला, ठीक छै, तऽ एहिमे अहाँके मिल गेल हैत। तऽ ई मिथिला के बेटी, बहुत बहुत शुभकामना। बहुत रास गोटे लाइव से जुड़ल छियै, बहुत रास मिठगर मिठगर कमेंट कऽ रहल छी, बहुत रास कमेंट सब छै। तऽ जते गोटे लाइव से जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत स्वागत कर रहल छी, अभिनंदन कर रहल छी। और एकटा गीत जे छै फेर से प्रिया मल्लिक जी से लै छी और तकर बाद एकटा और प्रतियोगिता के जे छै ताहिसँ पहिले हम स्टेज में किएन चचा जी के जोड़ि लेलहुँ फेर से और चचा जी फेर से स्टेज पर जुड़ि गेल छथि, स्टीम में जुड़ि गेल छथि। तऽ चचा जी प्रिया मल्लिक जी से एकटा और गीत के आनंद लेल जाओ, तकर बाद जे छै से और दोसर प्रतियोगिता के जे परिणाम छै ओ अपन चीफ गेस्ट से लेल जाए। तऽ प्रिया मल्लिक जी के एहि बेर जे गीत छै हमर चचा जी के सबसँ फेवरेट गीत जे अहाँके कहनो छला तखन स्टीम में, कतऽ जाइ छी नवल किशोर यो, मैथिली वेब सीरीज नून रोटी में जे अहाँके स्वर में गीत आयल छै, चचा जी के बहुत फेवरेट गीत छै, हमर अपनो फेवरेट गीत है, हमरा सनक बहुत मैथिल समाज के फेवरेट गीत छै नून रोटी जखन वेब सीरीज आयल छल। तऽ भऽ जाय एक बेर प्रिया जी वएह गीत, बहुत बहुत स्वागत अभिनंदन। जी। आहा के संग बना प्राण रहब हम, बन के जोरिया चान रहब हम, मान रहब अभिमान रहब हम, आहि में लागल ध्यान रहब हम, दिन दिवस रैत भोर यो संग लेने चलो हमरो, छोड़ चलब सब छोड़ यो संग लेने चलो हमरो, कत जाय छी नवल किशोर यो संग लेने चलू हमरो, लागै छी अहाँ के हम गोर यो संग लेने चलू हमरो, छोड़ दिया हम कोना के रहब कोना, छोड़ के कहूँ की करब हम कोना जियब हम, संग बिनु अहाँ के कोना मरब हम, कत जाइ छी नवल किशोर यो संग लेने चलू हमरो। वाह वाह, अद्भुत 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 प्रिया मल्लिक जी, दिल के आवाज दिल में जे छै ने छू जाय अहाँके कोयली सनक जे बोल छै। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सुंदर प्रिया मल्लिक जी, अद्भुत अद्भुत। एनाहिते कोई प्रिया मल्लिक जी नहीं भऽ सकैया, वाकई रियली गॉड गिफ्टेड होइ छै संगीत, और ओ अहाँ में माँ सरस्वती के असीम अनुकंपा असीम कृपा अछि। और हम सब मैथिल गौरवान्वित महसूस करै छी जे हमरा सबके मैथिल समाज में एकटा जे छै से अगिला शारदा सिन्हा जरूर तैयार भऽ रहल छथिन। और हम लाइव के माध्यम से कहि रहल छी और चाचा जी बुझि रहल छथिन जे हम कतेक दूर के गप कहि रहल छी, आ वाकई रियली बताबै छी जे दोसर हमसब शारदा सिन्हा जी के जे खो चुकल छी ओकरा फेर से हमसब पाबि रहल छी। एतेक अहाँ में हम छवि देख रहल छी। खूब रास शुभकामना पूरा जनजागृति मंच पालन के तरफ से, समस्त मैथिल समाज के तरफ से और चांद सन मिथिला समस्त ग्रुप परिवार के तरफ से बहुत बहुत स्वागत। तऽ प्रिया मल्लिक जी एकटा जे छै जी जी एकटा प्रतियोगिता के रिजल्ट जे छै फेर भऽ जाय, किया तऽ नेटवर्किंग सेहो जे छै ने कनि कनि जे छै डिस्टर्ब कऽ रहल अछि। तऽ हम चाहब जे दोसर एकटा प्रतियोगिता के लिस्ट हेतै अहाँ लग मैथिली लोक नृत्य के, तऽ एहि प्रतियोगिता के जे छै से एक बेर रिजल्ट भऽ जाय, तकर बाद और जे छै संगीत के सफर कंटिन्यू राखब। एक सेकंड। जी जी जी, जते गोटे लाइव से जुड़ल छी और ग्रीन रूम में जते गोटे छी सब गोटे थोड़े देर के बाद जुड़ब, ठीक छै? हम अहाँके जरूर जुड़ब, जरूर अहाँके लाइव स्ट्रीम में जोड़ब। ई निश्चित रूप से जे छै से आग्रह, जखने स्क्रीन खाली हेतै निश्चित रूप से जोड़ब। तऽ जते गोटे लाइव में जुड़ल छी सब गोटे से आग्रह जे ग्रीन रूम से अहाँ सब एकटा दर्शक के रूप में अगर जुड़बै तऽ व्यूअर के संख्या बढ़ल रहतै, अहाँके मिटगर मिटगर कमेंट अबैत रहतै और ग्रीन रूम खाली रहतै तऽ लाइव स्ट्रीम कनि स्मूथली चलतै। तऽ आग्रह अछि। जी प्रिया मल्लिक जी। जी, मैथिली लोकगीत लोक नृत्य क विजेता छथिन भूमि। मैथिली लोक नृत्य के विनर मिथिला के बेटी भूमि के पूरा चान सन मिथिला परिवार के तरफ से, संगे जन जागृति मंच पालम के तरफ से, समस्त वाह चान सन मिथिला परिवार के तरफ से, प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना और आशीर्वाद। भूमि विनर मैथिली लोक लोक नृत्य कैटेगरी। नेक्स्ट जे छथिन उप विजेता, first runner up is Siddhi. और उप विजेता मिथिला के बेटी सिद्धि, सिद्धि छथि, बहुत बहुत स्वागत शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, संगे विंडो में उपस्थित आदरणीय कृष्णानंद झा जी के तरफ से और हमारे चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से, पूरा मिथिला समाज के तरफ से मिथिला के बेटी के बहुत बहुत शुभकामना बधाई। और किछु गोटे के नाम प्रशस्ति पत्र में हेतै जे सब केओ फाइनल राउंड तक पहुंचल छी। जी, फर्स्ट छथिन मुस्कान झा। मुस्कान झा, अहूँ के बहुत बहुत शुभकामना। ई प्रशस्ति पत्र चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से अहाँ के लेल बहुत बहुत शुभकामना। चेतना मिश्रा। चेतना मिश्रा जी के बहुत बहुत शुभकामना, स्वागत। अहाँ सब स्क्रीन से रिकॉर्डिंग कऽ सकै छी या स्क्रीन शॉट लऽ सकै छी। आराध्या झा। आराध्या झा, बहुत बहुत शुभकामना और बधाई पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। और लास्ट छथिन but not the least again Kumari Anjali. Kumari Anjali, अहूँ के बहुत बहुत शुभकामना और बधाई। प्रशस्ति पत्र मैथिली लोक नृत्य में अहाँ के बहुत बहुत स्वागत शुभकामना प्रिया मल्लिक जी के तरफ से, आदरणीय कृष्णानंद झटका जी के तरफ से और पूरा मिथिला समाज चांद सन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तऽ क्रम के कने और आगा बढ़ाबै छी तऽ प्रिया जी, हम ही खाली बजैत रहलहुँ और चचे जी खाली बजैत रहला, अहाँ बहुत कम बजलहुँ विंडो में जे हम नहि, सब हम बाहर मुआयना कऽ रहल छी। संगीत से बाजै छी, हम शब्द उब्द के एतेक नहि सबसँ तऽ हम किछु कहानी हम अहाँ से सुनऽ हम चाहब। तऽ अपन संगीत से एकटा बाजै छी। जी जी जी, एकटा कहलहुँ एकटा दिल सबसँ में हम इच्छा केने छलै जे ई जे जे ई गाना गेलखिन हेँ, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ संग नेने चलू हमरो, ई मिथिला के संस्कार छै जे सिया धिया हमर जी अयोध्या के राजमहल के छोड़ि कऽ आ जी वन में जे छै से राम जी के संग विदा भऽ गेलखिन। जी वएह जी के माध्यम से वही चीज के दोहरेली है ई। बहुत बहुत बिल्कुल, आशीर्वाद। बहुत बहुत वएह धन्यवाद। संस्कार मिथिला के संस्कार और छै ई कि भाई हुनका बिना हम और अधूरा चाचा छी। जी, एकरा ई एकटा नया कंपोज के रूप में ताहि पर आब बच्चा सब जे छै डांसो कऽ रहल छै। तऽ पुरान में जे अपन दादी माँ चाची सब जे सुनाबै छलखिन कतऽ जाइ छी नवल किशोर, ओ अलगे एकटा स्टाइल छलै। लेकिन अवध अहाँ किशोर जे नया कंपोजिंग केलियै ने, ओहिमे जे छै डांसिंग शो छै, बेशक सैड सॉन्ग छै, लेकिन ओ बच्चा सब ओहिमे म्यूजिक लगा कऽ जे छै से खूब रील्स बनेलक एहि गीत पर। अहाँके देबऽ पड़तै तखने ने आगू मिलतै, दुनू के मिक्स नहि हेतै एक्चुअली तऽ ई ओहिपर प्रोजेक्ट में विकास झा जी जी का बहुत बड़ा हाँ जे छै मतलब जी जी जी, रोशनी सौभाग्य। झा और विकास झा जी। जी, जी विकास झा जी, रोशनी झा जी, बहुत एकदम परिवार क हाँ एकदम हम सब करल छथिन और मुंबई में सब दुनू गोटा रहे छथिन, तऽ हुनकर हाँ बड इच्छा और हमरा सेहो लागल कि एकटा नए तरीके के हाँ कॉम्पोजिशन, और इनकर कॉम्पोजिशन जे छै प्रेम प्रकाश कर्ण द्वारा जे छै ई गीत हाँ के नव तरीका से अंदाज who देल, हाँ मतलब हुनकर द्वारा ई छथिन। हम्म और हम अपन स्टाइल से जे हमर हाँ अंदाज छै कि यंग से रिलेटेड, तो हम एक बिल्कुल अपन स्टाइल देबा के कोशिश क ई गीत में हम करलो और लकली सबके यंग के साथ साथ हर पसंद एज एलै। ग्रुप के पसंद बिल्कुल एलै और हमरा खूब आशीर्वाद भेटल। तऽ हमर बिल्कुल लेल बस यही हम कहबाक चाहै छी जे प्रयास कऽ रहल छी और प्रयास धीरे धीरे हर रूप से सफल भऽ रहल छै। तऽ बस निश्चित पाहुन निश्चित के और जगत जननी माँ सीता के बस आशीर्वाद छै बिल्कुल और अहाँ बिल्कुल सबके प्यार लगातार भेट रहल छै, निश्चित और की चाही। पूरा नहीं नहीं, बिल्कुल पूरा समस्त मिथिलावासी जे छै ने एकदम प्यार और आशीर्वाद अहाँ के संग देने छथि प्रिया मल्लिक जी। धन्यवाद। नेटवर्किंग के बहुत ज्यादा प्रॉब्लम अछि तऽ बीच बहुत बीच में रास शुभकामना और एक्चुअली आशीर्वाद बारिश अहाँ के सेहो संग भऽ अछि। रहल छै। हाँ, जी जी मुंबई जी, में ताहि दुआरे कतेक बारिश नेटवर्किंग भऽ अछि रहल ने छै। बड़ा दुखी कऽ रहल अछि। कोनो एतेक बात दिन नहि, पर बादो में एतेक उम्मीद होइ के छै। संग जे छै। प्रिया सब चीज प्रिया अपन हाथ मलिक में जी नहि आइ रहै छै। पहुंचल छथि और तऽ बीच में हम कनि गप के जोड़े के कोशिश करऽ लगलहुँ तऽ हम कनि एकटा टॉपिक के और छुअब प्रिया जी, जे अहाँके हम एकटा जोश टॉक एकटा बहुत पैघ प्लेटफॉर्म छै जे बहुत जी गणमान्य व्यक्ति सबके इंटरव्यू लैया जोश टॉक, ओहि जी पर अहाँके हम एकटा इंटरव्यू देखलहुँ और अहाँके बारे जी में जे छै से और कुछ विशेष रूप से जानबाक जे छै अवसर मिलल ओहि इंटरव्यू में, जे जी अहाँ कहने छियै अपना पास्ट के बारे में, अपन किछु लाइफ के बारे में, किछु संघर्ष के बारे में, जे मिथिला जी के हरेक बेटी के किछु ने किछु संघर्ष करऽ पड़ै छै, किया तऽ अहाँ एकटा बेटी छी, ठीक छै, बेटा बिल्कुल और बेटी में बात किछु छलै। फर्क तऽ जरूर भऽ जाइ छै अखनो समाज के बीच में छै, ओना तऽ बहुत कम मतलब मात्रा में रहि गेल छै, लेकिन अखनो थोड़े मतभेद जे छै से रहै छै, किया तऽ अहाँ अगर एकटा लड़की छियै, बीइंग एन गर्ल छी, अगर अहाँ एकटा मिथिला के बेटी छियै तऽ अहाँके बहुत एकटा रिस्पॉन्सिबिलिटी होइ छै जे अहाँके ई चीज अपना आपके जे छै प्रूफ करऽ पड़त, जे अहाँके देखाबऽ पड़त। अहाँके बिल्कुल अगर 2 साल मिलल अछि तऽ अहाँके 2 साल के अन्दर जे छै से अपना आपके जे छै प्रूफ कऽ के देखाबऽ पड़त, तब अहाँके अगिला 1 साल के एक्सटेंशन भेटत, आ नहि तऽ ओहिठिना जे छै से अहाँ कतबो उड़े वाला छी तऽ अहाँके ओहिठिना जे छै स्टॉप और पूर्ण विराम लगा देत। 2 साल तऽ देलियौ तोरा बुते किछु नहि कयल भेलो, आब जे छै आब और कतेक दिन, आब जे किछु नहि, आब तू अंगना घर के काज कर। तऽ एहन तरह के सोच जे छै भऽ जाइ छै एकटा बेटी के लेल। बेटा के लेल तऽ 2-4 साल जे छै लोग सोचे चल भाई एहि बेर फेल अधिकतर केला तऽ अगिला सोच बेर छै, अधिकतर हाँ सोच अगिला छै चांस जे छै एकटा और 95%। चांस भेट जाय, 2टा चांस भेट जाय, तऽ ओ चीज हम अहाँके ओहिमे देखलहुँ। तऽ ओहिमे एकटा स्टोरी देखलियै झुमकी वाला, तऽ हम चाहब जे झुमकी वाला जे अहाँके स्टोरी है, जे अहाँ पहिल बेर जे गीतो गेने छियै, जखन अहाँ शास्त्रीय संगीत सिखलियै, जे जी फ्लोर पर अहाँ डांसिंग सिखै लए जाइ छलियै, कथक नृत्य सीखै के लेल जाइ छलहुँ, और ओहिठिना अहाँ ओहि इंटरव्यू में कहने छियै जे हमरा एकटा गुरुजी देखलियनि जे ओ संगीत सिखाबै छलखिन, तऽ अहाँके दिल में कतौ ने कतौ जे छै माँ सरस्वती ई चीज रहै जे नहि बेटी, ई हमर जे बेटी छै ई लोक नृत्य कथक नृत्य में नहि नाम कऽ सकैया, ई संगीत के क्षेत्र में आगू जेथिन, और ताहि दुआरे अहाँके भावना जे छै से ओहि तरफ झुकाव केलक जे अहाँ जे नहीं छै ने एक्चुअली संगीत के सफर हमरा के चुनलियै। नहीं एक्चुअली हमरा डांस बचपन से ही पसंद रहलै, बचपन से। किछु साल हम मुंबई में सेहो छलहुँ अपन किछु फैमिली दिक्कत के वजह से, तऽ स्टार्टेड विद भरतनाट्यम, भरतनाट्यम हम सिखलहुँ। फिर जब पटना आबि गेलियै तब जाके कथक क्लास हम हमर मम्मी पापा जे छै एडमिशन करवा देलखिन, पर साथ साथ सेहो नीचे जे छै हमर कथक क्लास के नीचे जे छै संगीत के क्लास रहल। तो जब हम घुंघरू वाइल नॉटिंग द घुंघरू एंड ओपनिंग it, तऽ हम हमरा मतलब अच्छा लागल सुन कऽ कि वाह ई सारे गामा पद निशा नीक लाग रहल छै। और हम हमर हमेशा से आदत छलै कि हम डांस करके हमेशा फैमिली फंक्शन में गाय से हो चलो डांस करके नृत्य करके, तो डांस और गाना साथ में। तो फिर हम अपना मम्मी पापा से हमारी इच्छा रहल जे हमरा म्यूजिक सेहो सिखबा के छै, तऽ एक कॉम्पिटिशन में चलि गेलियै पटना में ओ 2007-8 के टाइम में। तऽ लकली हमर अंदर किछु सरस्वती माँ के कृपा से कनि कनि हम सुर में बचपने से गाय गाय छथिन सुर में कनि कनि, तऽ कॉम्पिटिशन में पार्ट लऽ लेलियै, लऽ के हमरा स्टेट लेवल पर सिलेक्शनो सेहो भऽ गेल। ओकर बाद जब हम नेशनल गेलहुँ दिल्ली में तऽ ओहिठाम हमरा सिलेक्शन नहि भेटल, क्योंकि पूरा विश्व भर से देश भर से सब सीख के बच्चा सब क्लासिकल ट्रेनिंग ले के सब आयल छथिन। तऽ फिर ओकर बाद लौट कर फिर हमरा हमरा पापा हमरा से मम्मी पापा हम पुछलखिन कि की तोर की इच्छा छौ, कि म्यूजिक सीखे के छै कि डांस करे के छै, तो हम उनका कहल कि हम दोनों करेंगे, दुनू को साथ में करब हम, म्यूजिक से हो डांस से हो। तो किछु 6-7 महीना हम साथ में संडे के सुबह 6 बजे डांस क्लास और 9 बजे फिर सुबह ओकर बाद 9 बजे म्यूजिक क्लास। पर अब 3rd standard 2nd standard मतलब छोटी सी जान क्या क्या करे तो ओकर बाद फिर हम डिसाइड करलहुँ कि म्यूजिक जे छै, म्यूजिक में ज्यादा हमर दिल हमर हृदय जे छै म्यूजिक में ज्यादा लग रहल छै, तो फिर हम डांस ओहिठाम हम छोड़ देलियै 1-1.5 साल के बाद। पर अभी भी जे छै हमर डांस अंदर में छै, हमर बहुत स्पेशल कॉर्नर जे छै दिल में, ओकरा डांस हमेशा बसै छै। तो हमरा डांस करबा मतलब मौका चाही कि कब हम डांस कऽ के जे छै अपन अंदर के जे मतलब खुशी होइ छै, एक भाव जे होइ छै, तो हमरा अभी भी डांस से ओतेक लगाव छै जतक सिंगिंग से लगाव छै। बिल्कुल, तऽ ओ मंच ओ पर दिखा रहल अछि एकटा जे हम वीडियो प्ले केलहुँ। जी कहलहुँ चाचा जी मंच के कहियौ। जे मंच पर जब प्रस्तुति दै छथिन तऽ अपने आप हिनका बर्दाश्त नहि होइ छै आ नहि ओ होइ थोड़े छै। थोड़े भाव में चलि आबै छथिन। म्यूजिक ऑन, बचपन हमर डांस ऑन। बचपन बचपन के झुमकी जे छै ने प्रिया जी के बाहर निकलि जाइ छनि जज्बात में एकदम। बिल्कुल अखने जे बच्चा सब कभी डांस कभी करे छलखिन तऽ इम्पोर्टेंट प्रिया छै जी के देखलियनि एकदम झूमि हाँ रहल छलथि। अपन अंदर के बच्चा के हमेशा कभी कभी बिल्कुल दुनिया के बिल्कुल सामने बिल्कुल जरूरी छै एकदम। कि अहाँ फिर से अपन बचपन जे छै जीव बिल्कुल मंच पर अपन बिल्कुल बिल्कुल कतेक भी भाव के माध्यम से, तो बिल्कुल वो तो होना ही चाहिए। बिल्कुल बहुत बिल्कुल देखियौ एकटा दिव्यांकर झाजी छथि, ओ गौरवांजलि प्रोडक्शन यूट्यूब चैनल पर बहुत मिठगर मिठगर हिंदी कमेंट केने छथि। एकटा शायरी बड़ा नीक लिखने छथि जे अखुनका परिप्रेक्ष्य में जे छै से ओ हमरा बड़ा नीक लागि रहल है। ओ शायरी जे छै गौरवांजलि पर दिव्यांकर झाजी बहुत बहुत स्वागत करी। बेसी कमेंट तऽ हम नहि लेब, अहाँके बहुत रास शायरी छै, लेकिन अहाँके जे शायरी अछि ओ बड़ा नीक हमरा लागल कि मंजिल उनको मिलती है, मंजिल जी उनको मिलती है जिनके सपनों में जान होती है। बहुत नीक लिखलो हन। बहुत सुंदर। पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है। वाह। उड़ान होती है। और एक ताजा ताजी उदाहरण जे छै प्रिया मल्लिक जी, हमर मिथिला के बेटी जे एखन मंच पर स्टीम में हमरा सबके संगे जे छै चांद सन मिथिला स्थापना दिवस समारोह में जुड़ल छथि। वाकई में हिनकर हौसला और हिनकर जज्बा के जे सैल्यूट देल जाय, जे अतेक मेहनत से एतेक संघर्ष से एहि मंजिल तक पहुंचलथि और तकर बावजूद अपन मिथिला और मैथिली के परंपरा के नहीं बिसरलखिन, ओहि संस्कृति के नहीं बिसरलखिन, जे माटि पानि से मुंबई तक पहुंचला, जे माटि पानि से बॉलीवुड में बहुत रास मूवी में जे छै गीत गेला और आगामी में बहुत रास में गीत गेबो करता। और हमरा तऽ तखन और आश्चर्य लागल जखन ई महारानी 3 जे वेब सीरीज अछि, ओहि महारानी 3 वेब सीरीज में हिनकर गीत एतेक मिलियंस व्यूज गेल और एतेक प्रचलित बनल। ओहि महारानी 3 वेब सीरीज अहाँ सब तऽ देखनहिए हैब। हमर टीम एकटा वीडियो बनेने अछि, हम आगा आगा जे छै ओहि वीडियो के कोशिश करब प्ले करे के। महारानी 3 में जे प्रिया मल्लिक जी के गीत छै सामा चकेवा वाला, तऽ बड़ा नीक जे छै कल्चर से जोड़े वाला गीत छै। तऽ एतेक मिथिला के बेटी के जे आगा जाय देखे छै तऽ हम और जतेक भी मैथिल समाज छी, हमरा सब गोटे के सीना जे छै गर्व से ऊंचा होइया, गर्व से प्रफुल्लित मन होइया जे आ प्रिया मल्लिक जी हमर मिथिला के बेटी छै। तऽ ई गौरवान्वित महसूस करै छी। बहुत बहुत स्वागत अभिनंदन जी चाचा जी। बिल्कुल, बहुत ई लिखतो छथि अहाँके मिथिला के धिया, ई अपन फेसबुक पर सेहो लिखै छथि। ई एकदम बहुत नीक बात भेलै जे एकदम अपना छै आपके मिथिला धरती के के धिया। पहचान। बिल्कुल, बिल्कुल हम तऽ कहै छियै हर लोग के जे मिथिला से छथिन बिल्कुल सब लोग बिल्कुल के अपन पहचान बहुत जरूरी अछि कि अहाँ जहाँ बिल्कुल जे जगह पे छै मिथिला में बिल्कुल रह कऽ मिथिला से अलग पर अपन संस्कृति अपन भाषा सब बिल्कुल जगह पहुंचा बिल्कुल चाही, ओहिमे बहुत जुड़ल जरूरी रहे। छै, बिल्कुल सही कहलहुँ। बहुत बहुत इम्पोर्टेंट। जी एक जी एक जी चीज जी हम प्रिया सेहो जी मेंशन बहुत करबाक चाहै छी मंच सँ, चांद सन मिथिला के मंच सँ एकटा और चीज हम प्रयास कऽ रहल छी कि विद्यापति जी के 100 गीत के कलेक्शन हाँ जे छै 100 गीत। वाह। प्रिया मल्लिक जी के क्षेत्र में बारिश भऽ रहल छै तऽ ताहि दुआरे कने नेटवर्किंग के इशू बार बार जे छै प्रिया जी के संग भऽ रहल अछि। कोसी के बेल्ट छैहो ने। हाँ जी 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 तऽ कनि ताहि दुआरे से जे छै से प्रिया जी के नेटवर्क डिस्टर्ब भऽ जाइ छनि बार बार, लेकिन हाँ हाँ बहुत गौरव के गप छै। जी जी बिल्कुल। नहीं, हम सब कार्यक्रम में सेहो जब गेल रही बात करे के लेल, हम और महासचिव जी जी एकटा होटल में ठहरल रहे, तऽ एकटा जे चाही एकटा नहि कि पारिवारिक रूप से एकदम सिंपल भाव में, कोनो ई नहि जे हाई फाई हम एना छी हम ओना छी, कोनो नहि। हम जब सुनने रही बहुत लोग बहुत एना जाएंगे, ऐसे करते हैं, वैसे बात करते हैं, हिंदी बोलते हैं। जब हम हमर महासचिव चंदेश्वर ठाकुर ओतऽ पहुँचलहुँ जे पैर छू के प्रणाम केलथि, हम कहलियै देखियौ ई संस्कार जे छै एखनो मिथिला में जीवित छै। ठीक छै, अपन गेनाइ से बहुत सॉरी आगू छथि। एक्चुअली बहुत ज्यादा नेटवर्क इशू भऽ रहल छै और कॉल कॉल आवे के बाद ना वो हाँ अपन कॉल आप स्ट्रीम यार्ड जाइ से छै हट जाइ हाँ छै, बिल्कुल बिल्कुल। कॉल लगातार कॉल पर भऽ जाइ कॉल छै। जी जी हाँ हाँ बहुत चाचा कॉल जी आबै कहै छै। छथि अहाँके सिम्पलिसिटी के बारे में, अहाँके जे सिम्पलिसिटी है, हम वएह चाचा जी से गप करै छलहुँ जे ई बहुत एहन कलाकार सब छथिन चाचा जी जे अहाँके एकटा गीत वायरल भऽ जायत ने, हुनकर एकटा पैर जे छै धरती से सीधा स्वर्ग में आकाश में उड़ऽ लगै छनि। लेकिन एहि मिथिला के बेटी में हम ई चीज नहि देखै छियै। हिनका से जतेक भी देर जे छै से गप भेल एते देर लाइव में बनलखिन तऽ एतेक ग्राउंड टू अर्थ जे एकटा कलाकार में होबक चाही ओ हिनका में पूर्ण रूप से जे छै से खासियत छनि और इएह हिनका एतेक महान बनाबै छनि चाचा जी। हाँ हाँ बस प्रयास छै हमर because of the network issue जे हम बात जे छै छूट गेल तऽ ई मंच से हाँ जी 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 हर मंच से हम हम ई चाहब जे बात पहिले अभी लगातार कार्यक्रम के रिजल्ट जी जी चर्चा कऽ कार्यक्रम रहल के छियै। अगिला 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 वाला कऽ लै छी बिल्कुल सही कहै छियै किया तऽ नेटवर्किंग जी भऽ सकैया डिस्टर्ब कऽ जी सकैया तऽ चलू अगिला जे प्रतियोगिता अछि ओ अछि मैथिली रील्स तऽ जते गोटे प्रतिभागी सब छी मैथिली रील्स प्रतियोगिता के सब गोटे तैयार भऽ जाउ स्क्रीन रिकॉर्डिंग या स्क्रीन शॉट लै के लेल और हमर जे आजुक कार्यक्रम के चीफ गेस्ट छथि प्रिया मल्लिक जी मिथिला के सुपर डुपर स्टार हमरा सबक आइकॉन तऽ घोषणा करे वाला छथिन मैथिली रील्स प्रतियोगिता के जे विनर छथि जी प्रिया जी जी भऽ जाय। विजेता छथिन सिद्धि। अच्छा मैथिली रील्स प्रतियोगिता के विजेता छथि सिद्धि तऽ सिद्धि बुच्ची के मिथिला के बेटी सिद्धि के बहुत बहुत शुभकामना और ढेर रास बधाई पूरा चांसर मिथिला परिवार के तरफ से हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से आदरणीय कृष्णानंद चचा जी के तरफ से पूरा जन जागृति मंच पालम और पूरा मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत शुभकामना। वाह। नेक्स्ट नेक्स्ट जे छथिन उपविजेता प्रियांशी राकेश झा। और मैथिली रील्स के जे उप विजेता छी प्रियांशी राकेश झा बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई बहुत बहुत शुभकामना। जी। और जते गोटे फाइनल राउंड तक पहुंचलहुं जिनकर सबके प्रशस्ति पत्र अछि हुनको सबके घोषणा करै छथि। जी प्रिया जी। जी फर्स्ट छथिन अंजनी शाह। अंजनी जी शाह। जी अंजनी शाह जी बहुत बहुत शुभकामना। चारू मिश्रा जी। चारू मिश्रा जी मिथिला के बेटी बहुत बहुत शुभकामना और बहुत रास बधाई। सोनू ठाकुर जी। सोनू ठाकुर जी बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। संगीता मिश्रा जी। संगीता मिश्रा जी के बहुत बहुत बधाई बहुत बहुत शुभकामना। भूमि। और मिथिला के बेटी भूमि के बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। And again last but not the least Kumari Anjali. Kumari Anjali प्रशस्ति पत्र से सम्मानित बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। प्रिया जी हम चाहब जे एकटा और जे प्रतियोगिता छै ओकर रिजल्ट जी जी भइए जे लगे जी हाथ। जी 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 किया तऽ समय नेटवर्किंग जे भऽ छै रहल छै। डिस्टर्ब कऽ रहल अछि। तऽ जी आगामी अगिला समय जे प्रतियोगिता अछि और चारम प्रतियोगिता ओ प्रतियोगिता अछि अहाँके मिथिला पेंटिंग। तऽ मिथिला पेंटिंग के आब रिजल्ट जे छै से घोषणा कऽ रहल छथि हमरा सबके चीफ गेस्ट और जते गोटे मिथिला पेंटिंग में भाग लेने छी सब गोटे अपन स्क्रीन के रिकॉर्डिंग ले तैयार रहब वीडियो रिकॉर्डिंग कऽ सकै छी स्क्रीनशॉट लऽ सकै छी। तऽ चलू। मिथिला पेंटिंग प्रतियोगिता के विनर छथिन रूपम भारद्वाज। मिथिला पेंटिंग प्रतियोगिता के विनर रूपम भारद्वाज जी मिथिला के बेटी बहुत बहुत शुभकामना पूरा चांद मिथिला परिवार के तरफ से जन जागृति मंच पालम के तरफ से आदरणीय चचा कृष्णानंद झा जी के तरफ से और संगे हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। उपविजेता रजनी झा। और मिथिला पेंटिंग के उप विजेता रजनी झा जी के बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई पूरा समस्त मैथिली समाज के तरफ से। वाह। अब दू टा इनका में प्रशस्ति जी पत्र। दू जी कुमारी अंजलि। मिथिला पेंटिंग में प्रशस्ति पत्र से कुमारी अंजलि के बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। और लास्ट जे छै प्रियांशी। और प्रियांशी बुच्ची के बहुत बहुत शुभकामना बहुत बहुत बधाई। एते गोटे फाइनल राउंड में पहुंचल रही हुनका सबके प्रशस्ति पत्र से सम्मानित। और प्रिया मल्लिक जी जेनाहिते कहलथि जे जरूरी नहि छै जे सब केओ विनर नहि भऽ सकै छै, तऽ जेनाहिते एकटा विनर होइ छै एकटा रनर अप होइ छै, तऽ बिल्कुल अहाँ सब अगिला बेर फेर से प्रतियोगिता में भाग लेब और निश्चित रूप से जे छै अहूँ के ई सम्मान जे छै विनर अहूँ भऽ सकै छियै, ई कोनो गारंटी नहि रहै छै। तऽ हार जे छै से जीत के पहिला कदम होइ छै। तऽ ताहि दुआरे हारनाइ बिल्कुल नहि छै, एहिमे एकटा प्रतियोगिता छलै, कोनो बात नहि, अहाँ फाइनल तक पहुँचलहुँ। तऽ जतेक प्रतिभागी सब आइ ग्रुप के माध्यम से सम्मानित भेलहुँ हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से और आदरणीय चचा कृष्णानंद झा जी के उपस्थिति में, सब गोटे के पूरा चानसन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच पालम के तरफ से, समस्त मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत आशीर्वाद दै छी। एहिना अहाँ सब खूब माँ मिथिला के नाम रोशन करी और खूब जे छै मिथिला मैथिली के नाम रोशन करी। बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। प्रिया मल्लिक जी, हम चाहब जे किछु एहन संस्था सब छै जिनका हमसब अपन चानसन मिथिला टीम एहि बेर सम्मानित करबाक कोशिश केलहुँ, एकर मेन कारण की छलै तऽ बहुत जी एहन संस्था के संस्थापक सब छथि जे ओरिजिनल में मिथिला के लेल काज करै छथिन, जे दोसर जी के सम्मानित करै छथिन मंच पर, हुनका सबके जी खुद के सम्मान जे छै कतौ नहि भेट पबै छनि। तऽ जी चानसन मिथिला ग्रुप एहि बेर कोशिश केलक किछु गोटे के जे छै जे रियल में मैथिली हीरो सब छथि, मिथिला के हीरो सब छथि, तऽ वाह बहुत रास छथिन, लेकिन एहि पर से हमसब शुरुआत केलहुँ पहिल बेर से एहि स्थापना बहुत सुंदर दिवस से जे सोच। किछु गोटे के ओहिमे से हमसब कोशिश केलहुँ जे हुनका सबके चानसन मिथिला ग्रुप के तरफ से एकटा छोट छिन जी उपहार के तरफ से सम्मानित करी एहन पवित्र जी अवसर पर, एहन पवित्र मौका पर। तऽ हुनको सबके एकटा लिस्ट हेतै, तऽ हम जी चाहब जे 5 गोटे के जे हमसब मिथिला मैथिली समाज सेवा के क्षेत्र में सम्मानित कऽ रहल छी बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 से, हुनकर जी सूची जे छै से सार्वजनिक करब। जी, बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025। सबसे पहले हम सबका अभिभावक के साथ साथ गार्जियन स्वरूप आदरणीय श्री कृष्ण नंदन झा जी, संस्थापक जन जागृति मंच पालम, नई दिल्ली। बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। और हमर ई सौभाग्य अछि जे अपन ग्रुप के, अपन टीम के जे हमरा सबके अभिभावक छथि, गार्जियन छथि, मार्गदर्शक छथि और मिथिला मैथिली के जज्बा अपन दिल में रखने छथि, जी जे दिल्ली से पुनौरा धाम तक अखनो पदयात्रा करे के सामर्थ्य रखे छथिन, उ जज्बा वाह रखे छथिन, सब मैथिल के जोड़ के रखे छथि, ओहि बहुत शख्स के सुंदर। एकटा छोट छिन उपहार से हम चानसन मिथिला ग्रुप के माध्यम से सम्मानित करऽ जा रहल छी। और एकर घोषणा जे छै मिथिला के बेटी सुपरस्टार सिंगर हमरा सबके दिल के धड़कन प्रिया मल्लिक जी कऽ रहल छथि। बहुत ही मनोरम दृश्य। चाचा जी बहुत बहुत शुभकामना, पूरा बहुत चानसन बहुत मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई। ई वाह सम्मान पूरा जनजाति मंच परिवार के समर्पित हमरा तरफ से। सबक सहयोग बहुत से ही सुंदर। हम आगू बिल्कुल काज करै छी और असगर ई काज संभव नहीं, कोनो सामाजिक काज असगर संभव नहीं छै। एकदम एकदम समस्त टीम के ई जे छै अहाँके मोमेंटो देलियै ये, सम्मान देलियै ये, जनजाति मंच परिवार के हमरा दिस से समर्पित। बहुत सुंदर। बहुत सुंदर विचार चचा जी, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। जी जी ओहि कड़ी दूसर में दोसर छथिन ओहि कड़ी में श्री संतोष कुमार चौधरी जी, अध्यक्ष माँ जानकी पूजा समिति पालम, नई दिल्ली। अध्यक्ष छथि माँ जानकी पूजा समिति पालम, बहुत सुंदर कार्य करै छथि, बहुत सुंदर आयोजन रहै छनि और दिल में एकटा मिथिला बसेने छथि। संतोष कुमार चौधरी जी के पूरा चानसन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच पालम के तरफ से, संगे हमर सबके दिल के धड़कन मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना पूरा मैथिली समाज के तरफ से। अहाँ एहिना मिथिला के सेवा के लेल काज करैत रही, ई सब शुभकामना के संग ई छोट छीन सम्मान पत्र अहाँ के लेल समर्पित है चानसन मिथिला परिवार के तरफ से। बहुत बहुत शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली। नेक्स्ट जे छथिन ई कड़ी में श्री विजय श्री टुन्ना, प्रवक्ता Mithila student union MSU. Mithila student union के प्रखर प्रवक्ता विजय श्री टुन्ना जी बहुत यस नीक प्रवक्ता छथि और मिथिला मैथिली के लेल चाहे वो बंद पड़ल सुगर चीनी मिल हुए, सूत उद्योग हुए, सब जगह पहुंच के अपन जे छै प्रखर आवाज उठाबै छथि। चाहे कोनो भी हॉस्पिटल के काज हो, ओहिठिना धरना प्रदर्शन में आगा रहै छथि। कोनो भी मिथिला मैथिली के लेल आवाज हो, सबसँ पहिला आवाज उठेनहार विजय श्री टुन्ना जी, मिथिला स्टूडेंट यूनियन के प्रखर प्रवक्ता, हुनका पूरा चानसन मिथिला परिवार के तरफ से, संगे जन जागृति मंच पालम के तरफ से और संगे हमरा सबके जे चीफ गेस्ट छथि प्रिया मल्लिक जी के तरफ से बहुत बहुत शुभकामना। इस सम्मान के लेल बहुत बहुत शुभकामना, बहुत रास बधाई। जी नेक्स्ट छथिन श्री कौशल झा जी, दिल्ली प्रदेश अध्यक्ष मिथिला स्टूडेंट यूनियन एमएसयू दिल्ली प्रदेश अध्यक्ष एमएसयू मिथिला स्टूडेंट यूनियन के दिल्ली प्रदेश अध्यक्ष कौशल झा जी के, आदरणीय कौशल झा जी के चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान से 2025 से हम सब सम्मानित करऽ जा रहल छी। आइ पवित्र अवसर पर चांद सन मिथिला स्थापना दिवस के ई पवित्र अवसर पर बहुत बहुत शुभकामना दै छी पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, संगे जन जागृति मंच पालम के तरफ से और अपन चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से समस्त मैथिली समाज के तरफ से बहुत रास शुभकामना बधाई। जी, एही कड़ी में not last but not the least Shri Jai Prakash Jha ji, समाज सेवी एमएससी। जय प्रकाश झा जी उर्फ हिनका हम सब प्यार से जेपी भैया कहै छियनि और जी आइ हमरा आँखि जे छै भावुक भऽ गेल अछि एहि दुआरे जे हमरा जहिया हिनकर बर्थडे छलनि तऽ हिनकासँ पहिले बेर अवसर मौका मिलल हिनका पास जायके प्रिया जी, और ई भैया एतेक मिथिला मैथिली एकटा मिनी मिथिला बनाबै छथि, एकटा मतलब बिल्डर सेहो छथि, एकटा मिनी मिथिला जे छै दिल्ली मे रहि कऽ ओहि कॉलोनी जे प्लॉट कटने छथिन हुनकर एकटा सोच छनि जाहिमे पूरा मैथिली जे छै से रहै, हुनकर प्लॉट होय, हुनका सस्ता मे जमीन होय, तऽ ई सब कारोबार करै छथि और कतौ जे मिथिला मैथिली के कार्यक्रम होइ छै ओहिमे तन मन धन से समर्पित रहै छथि। अपन कान्ह पर से टावल उतारि कऽ हमरा कान्ह पर के ओढ़ेलथि, बोला नवीन ई मिथिला के अपन पगड़ी तोरा कन्हा पर के दै छियौ, तू जे छै आब एकरा सम्हारिया। तऽ हमरा आँखि से आंसू आबि गेल। तऽ जय प्रकाश भैया, अहाँके ई मिथिला मैथिली के जज्बा और सम्मान के लेल चांद सन मिथिला ग्रुप बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 से सम्मानित कर रहल अछि। बहुत बहुत शुभकामना जन जागृति मंच पालम के तरफ से सेहो, हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से सेहो बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तऽ ई किछु समाज सेवा, मिथिला मैथिली समाज सेवा के क्षेत्र में जे छै सम्मान छल। प्रिया जी, आब किछु सम्मान जे छै से जे लोक गायक लोक नृत्य के क्षेत्र में हमसब किछु गोटे के चयन केने छियै और किछु हम प्रतियोगिता जे बनेने रही ओहि के जजमेंट पैनल में किछु गोटे अपन सहयोग देलखिन, हुनका सबके सेहो हमसब एहि बेर चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से सम्मानित करऽ जा रहल छी। तऽ हम चाहबै कड़ी में हुनको जे छै एक बेर घोषणा भइए जाय। जी तहन जी, आखिरी चांद एकटा सन घोषणा मिथिला हमरा तरफ से विशेष सम्मान जी, श्री संजीव पाठक जी जजमेंट पैनल। जी जी जी, चांद सन मिथिला ग्रुप विशेष सम्मान आदरणीय संजीव पाठक जी, महासचिव मिथिला स्टूडेंट यूनियन संगे एडमिन चांद सन मिथिला हमर जजमेंट पैनल के, और जतेक बड़ाई करी ओतेक कम है, मिथिला मैथिली के लेल सदैव समर्पित रहनिहार मिथिला के लाल संजीव पाठक भाई के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई जी समस्त चांद सन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच पालम के तरफ से और प्रिया मल्लिक जी के तरफ से सेहो बहुत बहुत बधाई संजीव पाठक भाई जी। ई कड़ी में दूसर छथिन श्री मनोज झा भारद्वाज जी जजमेंट पैनल। मनोज भैया बहुत बहुत बधाई, बहुत रास शुभकामना, जय मिथिला जय मैथिली, बहुत बहुत बधाई। तीसर छथिन नवी ठाकुर जी जजमेंट पैनल अगेन। जी, नवी ठाकुर जी एकटा लोक गायिका सेहो छथि, बहुत बहुत बधाई नवी ठाकुर जी हमर जजमेंट पैनल में बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 से सम्मानित करे गौरवान्वित महसूस होइ छै हम सेहो और संगे हमर चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी, जी और प्लस जन जागृति मंच पालम पूरा सब गोटे पूरा मिथिला मैथिली के तरफ से बहुत बहुत बधाई शुभकामना। जी, नेक्स्ट छथिन Deepa Kumari Jha again judgement panel. Deepa Kumari Jha judgement panel, प्रखर आवाज के धनी, मिथिला सखी बहिनपा समूह में सेहो जुड़ल छथि, बहुत बढ़िया प्रखर काज करै छथि मिथिला के बेटी, बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत रास बधाई। जी, अब छथिन जनक नंदिनी ठाकुर मैथिली लोक गायन। मैथिली लोक गायिका जनक नंदिनी ठाकुर पिया दिल्ली सनल किमसारी सनक बहुत रास गीत से अपन परचम लहराबैत मिथिला के बेटी, बहुत बहुत शुभकामना जनक नंदिनी ठाकुर जी के और ई समस्त चांद सन मिथिला परिवार के तरफ से संग जन जागृति मंच पालम के तरफ से और अपन चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से पूरा मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत बधाई जनक नंदिनी ठाकुर जी। जी, राजीव रंजन जी मैथिली लोक गायक। एबे जे गोरी हमर मिथिला में टूटतो गुमान सहरसा जिला में के गायक राजीव रंजन भाई के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से संगे जन जागृति मंच पालम के तरफ से और अपन चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से पूरा मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। राजीव रंजन जी लोक गायक, बहुत बहुत बधाई। एही क्रम में मैथिली लोक गायक गायिका के क्रम में रुपेश सिंह जी एवं डॉली सिंह जी। बहुत ही मशहूर युगल जोड़ी आबि कऽ सुना के गेलहुं अपने सब। तऽ डॉली सिंह जी और रुपेश सिंह जी बहुत सुंदर युगल जोड़ी पिया झुमका झंझारपुर से आनि दियने गीत से अपन फेम प्राप्त केनिहार डॉली सिंह जी, रुपेश सिंह जी, बहुत बहुत बधाई पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच पालम के तरफ से, संगे आजुक चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से, समस्त मैथिली समाज के तरफ से। अहिना अहाँ मिथिला मैथिली के लेल नीक नीक गीत गबैत रही और खूब मिथिला मैथिली के नाम रोशन करी। जय मिथिला, जय मैथिली। नेक्स्ट छथिन भव्या रानी जी, मैथिली लोक गायिका। भव्या रानी जी, हम आनि लेलहुँ चांद से मिथिला उतारि कऽ गीत से अपन प्रस्तुति देनिहार भव्या रानी जी के, लोक गायिका भव्या रानी जी के बहुत बहुत शुभकामना। पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से गौरवान्वित महसूस कर रहल छी अहाँके सम्मान दैत। हम सेहो संगे चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी और संगे जन जागृति मंच पालन के तरफ से समस्त मिथिला मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। जी, नेक्स्ट छथिन मीनाक्षी ठाकुर स्वीटी। मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी यूएसए से अपन मिथिला के परचम लहराबै छथि, मिथिला के बेटी, बहुत बहुत शुभकामना। बाबूजी वाला गीत से वायरल भेल छलथि, हरेक नेशनल सोशल मीडिया पर छा गेल छलथि मीनाक्षी ठाकुर स्वीटी जी। सच बात पूछती हूँ बताओ ना बाबूजी से वायरल भेल छलखिन और आबि कऽ आब बाहर नहि बसबै चलू बसबै गाम सुना के गेली। बहुत बहुत शुभकामना अछि। बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 से सम्मानित करैत चांद सन मिथिला ग्रुप, जनजागृति मंच पालम और प्रिया मल्लिक जी, हम सब गोटे गौरवान्वित महसूस करै छी। जय हो मिथिला के बेटी, खूब आगा बढ़ी, खूब मिथिला के नाम रोशन करी। जी, नेक्स्ट छथिन सौम्या झा। सौम्या झा छोट बुच्ची भागलपुर से बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद, स्नेह चांद सन मिथिला परिवार के तरफ से, संगे जन जागृति मंच पालम के तरफ से, संगे हमर सबके चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से मिथिला के बेटी सौम्या के बहुत बहुत शुभकामना और बधाई। जय हो मिथिला के बेटी। Last but not the least Kritika Jha. Kritika Jha जखन लोक नृत्य कऽ के गेली, बहुत सुंदर, बहुत नीक प्रस्तुति कृतिका झा। एहि बेर अहूँ के चांद सन मिथिला ग्रुप बाबा नागार्जुन मिथिला मैथिली सम्मान 2025 से सम्मानित कऽ रहल अछि लोक नृत्य कैटेगरी में, तऽ बहुत बहुत शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच पालम के तरफ से, संगे अपन चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के तरफ से, समस्त मिथिला मैथिली समाज के तरफ से बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। तऽ चलू ई तऽ भऽ गेल जतेक भी सम्मान के घोषणा अहाँके करबाक छलै। एकटा हम घोषणा करब, ओकरा हम रोकि कऽ रखने छी, ताहिसँ पहिले एकटा वीडियो के प्ले करब प्रिया मल्लिक जी। बस 1-2 मिनट और समय लेब, हम देख रहल छियै 9:52 भऽ चुकल छै, जी जी, तऽ बस 2-4-5 मिनट जे छै अहाँके और समय लेब। एकटा वीडियो हमर टीम और तैयार केने अछि, एकरा हम प्ले करै छी। जी। मुड़ मुड़ के देख मुड़ मुड़ के, ऐ मुड़ मुड़ के देख मुड़ मुड़ के। हर कोई देखे जमाना भी देखे, मुड़ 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 के। जमाना तो मुड़ेगा ही। Presenting Dollar Missy, a range of cool trendy leggings. Dollar Missy leggings, जमाना तो मुड़ेगा ही। कतऽ जाइ छै नवाल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छै नवाल किशोर। सब मैथिली श्रोतागण के चांद सन मिथिला ग्रुप के तेसर स्थापना दिवस कार्यक्रम में हार्दिक स्वागत अछि, अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी चांद सन मिथिला स्थापना दिवस लाइव कार्यक्रम। पुनः पुनः सब गोटे के कार्यक्रम के अंतिम चरण में बहुत बहुत स्वागत है। काफी संख्या में अपने समस्त मिथिला मैथिली प्रेमी सब लाइव के देख रहल छी। लगभग 23 से 2678 टा अखन तक कमेंट आबि चुकल है। सब गोटे के बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी जे कमेंट हम नहीं लऽ पेलहुँ, और प्रिया जी के हमर जे चीफ गेस्ट है उनको कमेंट नहीं शो कऽ रहल छनि, तऽ अहाँ सबके कमेंट के कोनो हमसब दिक्कत रिप्लाई नहि छै, करब बाद बाद में में। देख लेब जे जाके। अहिना स्नेह और प्यार अहाँ सब बनेने रहियौ। प्रिया मल्लिक जी के बहुत रास जे छै गीत सब अखन जे हम वीडियो प्ले केलहुँ ताहिके बारे में पहिले कही, ई वीडियो एकटा एड छै, विज्ञापन छै, जाहि पर यामी गौतम जी अभिनय केने छथिन और ई मिथिला के बेटी बहुत रास एड्स में आगामी जे समय आबि रहल अछि, जे आगामी छै, ओहिमे अहाँके बहुत रास एड में मिथिला के 13 मतलब भारत के 13-14 भाषा में अपन परचम लहराबै छथिन, ओ गीत गबै छथिन। बहुत रास हिनकर गीत जे छै तेलुगु में, मलयालम, तकर बाद जे छै अहाँके बंगाली में, भोजपुरी में, आ मैथिली तऽ हिनकर दिल में बसिते छनि। हिंदी, बॉलीवुड, वेस्टर्न, कोन एहन विधा नहि छै जाहिमे मिथिला के बेटी, और हिनकर आवाज में जे वेरिएशन छै माँ सरस्वती के देन, ताहि दुआरे से जे छै से एडो सबमे हिनका बहुत रास जे छै से एड सबमे हिनकर प्रस्तुति अछि। ई जे एड देखलियै जाहिमे यामी गौतम जी एक्टिंग केने छथिन, एहिमे इएह मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी के आवाज अछि। तकर बाद अहाँके जे छै S B I life insurance के एड सेहो छै, ओहो में हिनकर बहुत रास एड सब छै जाहिमे हिनकर आवाज अछि। तकर बाद अहाँके I P L जे पिछला साल भेल छलै ओकर जे टाइटल सॉन्ग छै, हमरा सबके तऽ पतो नहि लगैया जे कोन कोन में हिनकर आवाज देल गेल छै, बाद में पता चलै अच्छा ओ लिरिक्स में देखै छियै तऽ अच्छा एहिमे प्रिया मल्लिक जी के आवाज छै। तऽ भुज फिल्म में जे छै से सेहो हिनकर आवाज है। बहुत रास जे छै से गीत भोजपुरी, भोजपुरी गीत सब सेहो गेने छथि, बढ़िया बढ़िया मर्यादित भोजपुरी गीत गेने छथि, जे भोजपुरी गीत से हम अहाँ जे छै ने शर्म महसूस करै छी जे हम बिहारी नहि हम मैथिल छी, लेकिन ओहि विधा में सेहो मिथिला के बेटी जे छै से बहुत नीक काज केलथि। तऽ अखन देखबे केलियै, हाथी लेबे घोड़ा लेबे लेबे हीरो होंडा लगाइब चार डंडा, इहो एकटा भोजपुरिये के गीत छै जे कतेक सुंदर लगै छै सुनै में। ओ भोजपुरी के ओ मिठास के मिथिला के बेटी जे छै आगा बढ़ाबै के कोशिश करै छथिन, जे भोजपुरी ओ नहि छै जेकरा किछु चंद सिंगर जे छै प्रमोशन के लेल, पाइ कमाइ के माध्यम के लेल जे छै से ओकरा ओहि तरह से बर्बाद केने छै। भोजपुरी में ओ मिठास सेहो छै, जखन नदिया के पार फिल्म देखै छै तऽ ओ भोजपुरी, हमसब ओहि भोजपुरी के पूजा करै छियै, ओ भोजपुर छै। तऽ ओ मिथिला के बेटी एकटा बिहार के बेटी सेहो छथिन दिल में, तऽ ओहो दिशा में जे छै बढ़िया काज करै छै। संगे हाल फिलहाल में हिनकर एकटा मैथिली फिल्म के निर्माण सेहो कऽ रहल छथि। बड़ा गौरव के गप है जे हिनका दिल में हमेशा रहै छनि जे हम आगा तऽ बढ़बे केलहुँ, हमर जे नया पीढ़ी है, जे यूथ है, ओकरा लेल हम किछु कऽ पाबी। ई जज्बा, ई उमंग है मिथिला के बेटी के दिल में बसैया। और बहुत हाल फिलहाल में पिछला महीना जून, मई जून के आसपास में ऑडिशन सेहो रखने छलै। सुबह है सुबह एकटा नया मैथिली फिल्म आबि रहल अछि, ओकर ऑडिशन रखने छलथि। और ई नहि जे मुंह कान देख कऽ, अगर अहाँ में जज्बा, अगर अहाँ में प्रतिभा, अगर अहाँ में टैलेंट है तऽ आउ अहाँ, अहाँ के प्रतिभा के निखारे के काज प्रिया मल्लिक जी करथिन। तऽ एकदम बिल्कुल एकदम क्लियर जे छै ओकर ऑडिशन रखने छलखिन और ओहिमे जिनका सबके नया नया चेहरा सबके मौका ओहिमे मिलल अछि, और आगामियो जे हिनकर प्रोजेक्ट हेतै ओहिमे नया नया चेहरा सबके काज दै के कोशिश सेहो करै छथिन, मुस्कान बँटबाक कोशिश करै छथि, मैथिली मिथिला के धिया पुता के चेहरा पर मुस्कान बँटबाक प्रयास करै छथि मिथिला के बेटी। तऽ बहुत बहुत शुभकामना। हम चाहब जे सुबह है सुबह के एकटा गीत भऽ जाय प्रिया मल्लिक जी। बस 2 लाइन भऽ जाय। एक बेर बाजू सीताराम लागे अमृत समान, एक बेर बाजू सीताराम लागे अमृत समान, एले शुभ के लगनमा सुबह हो सुबह, एले शुभ के लगनमा सुबह हो सुबह, राजा जनक भमनमा सुबह हो सुबह, राम सन लागे पहुनमा सुबह हो सुबह। ई प्रोजेक्ट एक्चुअली हमर दिल के बहुत ज्यादा करीब अछि। ई सिर्फ प्रोजेक्ट नहीं छै, एक और हमर कदम मिथिला के लेल। अभी तक हम संगीत के माध्यम से मिथिला के किछ मिट्टी के भाषा के देबा के कोशिश कर रहल छी, पर हमरा फिर लागल कि what is next, अब किछ और बड़ा की हम कर सके छे, ना कि सिर्फ मिथिला के लेल, अपन मिथिला मैथिली के लोक के लेल। तऽ हम और हमर पूरी टीम जे छै मुंबई में, हम सब ई विचार हमरा दिमाग में एलो कि एकटा मूवी जे छै हम सब प्रस्तुत करब, बनवा के कोशिश करब, जेकरा में 80-85% मिथिला के कलाकार सबका जे वाह टैलेंटेड से खूब छथिन बट बहुत सारा रीजंस के वजह से घर से सपोर्ट नहि छै, मतलब बहुत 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 रास तरह के रीजंस होइ छै, ओतेक बड़ प्लेटफॉर्म नहि मिलै छै, साधन नहि होइ छै। तऽ हम सबके दिल मे ई विचार उठलै कि हम सब प्रयास करब कि मिथिला के कलाकार के लेल और अपन मैथिली संस्कृति के सिर्फ मिथिला तक नहि, बाहर के भी मिथिला के लोग से ज्यादा जो नॉन मैथिली लोग छै, अपन एतक सुन्दर एतक बड हिस्ट्री छै अपन मिथिला के, जो हम जगत जननी माँ सीता के धरती से हम सब आए छै, तो ये बहुत जरूरी छै कि स्पेशली नॉन मैथिल पीपल में अपन एतेक रिच कल्चर के नॉलेज होबा के चाही। तो ई सब मिल मिला के एकटा ऑल टुगेदर हम सब एक सोच छै, तो पर अभी काम प्रयास जे छै अभी जारी छै। अभी तो एकटा मूवी बनबा के लेल आसान काम नहि छै, बहुत तरीके का प्रोसेस वगैरह होइ छै। तो अभी हम सब लागल छै पूरी टीम स्क्रिप्टिंग में, कास्टिंग में, फिर जब सब हेतै फिर हम सब आके लोकेशन सेलेक्ट कऽ के फिर मिथिला में शूट करब, किछु पार्ट मुंबई में शूट करब। तऽ कनी टाइम लगतै 1 साल, बट ई प्रॉमिस छै कि मिथिला का best version of movie only about Mithila, और जे बॉलीवुड का एक लेवल होइ छै, क्योंकि मिथिला में काम तऽ बहुत जी बहुत जी साल से भऽ रहल छै, बहुत हर अपन अपन जनरेशन में मिथिला के लेल अपन अपन तरीके से लोग प्रयास कऽ रहल छथिन, पर कहीं ना कहीं एकटा क्वालिटी वर्क जो होइ छै, एक लेवल जो होइ छै, बहुत सार बहुत तरीका से कारण से छूट जाइ छै कि इंस्टेड ऑफ मैथिली बाहर के ऑडियंस के कैसे हम इंगेज कऽ के रख सकै छी अपन बिल्कुल भाषा में। बिल्कुल जेना हम बिल्कुल सब साउथ नहि, हम सब के साउथ के लैंग्वेज हम नहि बुझै छी। अगर हम कहूँ पुष्पा, अहाँ नाम अहाँ सुने सुनल पुष्पा मूवी का, हम बिल्कुल सब तऽ बिल्कुल नहि देखियौ जानै ओकर छी डायलॉग तेलुगु सब एकदम, तमिल, हाँ पूरा तऽ बट डायलॉग लोग वही याद कर लेने लेवल छै। छै कि सही कहि रहल छी बस बिल्कुल। तो अपन अपन हुनकर सबके तऽ अपन लैंग्वेज छै ना, बट एतेक सोच पॉजिटिव और जिद छै कि अपन भाषा के पूरा विश्व भर में लऽ के एकटा सोच छै। तो वही सेम हम अपन मिथिला के लेल हमर प्रयास छै कि इंटरनेशनली अलग अलग लैंग्वेजेस के लोग भी अपन मैथिली, अपन संस्कार, अपन संस्कृति के जान सक। बहुत और सुंदर प्रिया मल्लिक जी, एतेक नीक विचार और एतेक नीक सोच अपना माँ मिथिला के लेल अहाँके दिल में अछि। बहुत बहुत हम सब अग्रिम शुभकामना दै छी अहाँके अबै वाला जे प्रोजेक्ट अछि सुबह है सुबह के लेल अग्रिम शुभकामना पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, जन जागृति मंच के तरफ से और पूरा जे छै मिथिला मैथिली समाज के तरफ से अहाँके अबै वाला प्रयास जे छै अबै बहुत वाला जे सारा मूवी बहुत है। चीज सब लाइंड अप छै मूवी के साथ साथ। एकटा और बीच में हम कहते कहते नेटवर्क हमर फिसल गेल, एकटा और हम सब बना रहल छी कि विद्यापति जी का 100 गीत का कलेक्शन, जे अनहर्ड गीत सब छै, किछे गीत सब हम सबके पता छै, जैसे पिया मोरा बालक भऽ गेल, बट सुखसार भऽ गेल, जय जय भैरवी सब भऽ गेल, बट एतेक बहुत रास गीत सब छै जे आज का यूथ सब मतलब हमरा सेहो नहि पता छै बहुत सारा गीत। तऽ एक हमर विजन छै, सोच छै कि हुनकर 100 सॉन्ग्स का कलेक्शन का एक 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 करके अपन सामर्थ जतक समय सामर्थ के हिसाब से हम सब 2 साल या 3 साल के अंदर जतेक टाइम हेतै, but 100 songs in my voice हम सब एक कलेक्शन करब विद्यापति जी का समर्पित। बहुत सुंदर, बहुत सुंदर। वाह बहुत बढ़िया। तो ई MP3 में रहते प्रिया जी या वीडियोज बनेबे ओकर? सब सब एमपी मतलब सारे ऑडियो प्लेटफॉर्म्स पर, यूट्यूब पर, हर जगह, स्पॉटिफाई, एप्पल म्यूजिक, हर जगह, इंस्टाग्राम, वो सब डिस्ट्रीब्यूशन हर लेवल पे हेतै, सब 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 गोटे अपन प्लेटफॉर्म से। और साथ साथ वीडियो बनबा के हर गीत के मुश्किल छै, ओकर 100 के वीडियो फिर बहुत ज्यादा आ जेतै, तऽ हम सब ऑडियो रिलीज करब और एक एक कऽ के देखब जतक रिस्पॉन्स हेतै तऽ वीडियो सेहो करब। अगर विद्यापति बाबा के आशीर्वाद हेतै, महादेव के आशीर्वाद भेट जेतै तऽ वीडियो सेहो कऽ लेब। मिथिला के एकटा धरोहर, जी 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 प्रिया जी, मिथिला के एकटा धरोहर रूपी हुनकर सब गीत, हुनकर रचना जे छै से बहुत नीक छनि और ओकरा अहाँ संजोबै संजोजे के रखे के प्रयास करबै तऽ बहुत बड़ा बहुत बढ़िया गप आ बहुत रास शुभकामना जे अहाँके मन में एहन तरह के विचार अछि, एतेक पावन विचार है की चाचा जी, जे अपन जे विद्यापति बाबा विद्यापति के रचना जे ओहि समय से लऽ कऽ अखन तक जे छै से बहुत एहन सिंगर सब गबैत गेलखिन, लेकिन हुनकर सबके एकटा एहन कलेक्शन नहि एक जगह उपलब्ध होइ छै जे 100 गीत के एकटा कलेक्शन एक जगह भेट जाय। हुनकर बहुत रास रचना सब छै। एकटा एतऽ भेटैया दोसर ओतऽ भेटैया, कोइ तेसर रंग से गाबि दै छथिन, कोइ चारम रंग से गाबि दै छथिन। लोग कंफ्यूज रहैया जे गीत एना गायल छै कि एना गायल छै, ओरिजिनल में की छै, वर्तमान पोजीशन में की छै। जी तऽ अहाँ जी एकटा जी एक जगह जे कॉम्बिनेशन बनेबै तऽ बहुत बढ़िया रहतै। यूथ के लेल बहुत फायदेमंद हेतै। हमर बिल्कुल हम सबके बाद जे अपन गीत संगीत के बच्चा सब जे छै हुनकर बहुत इम्पोर्टेंट छै कि कौन छथिन विद्यापति, गीत के की बिल्कुल महत्व छै, और हम सब नहि करब तऽ कौन करब? हम सब कमिंग ना ना जनरेशन बिल्कुल। छथिन और अपन कमिंग जनरेशन के लेल हम सबके जिम्मेदारी छै। हम हमर सबसे पहिले हमर मम्मी पापा चाचा चाची हुनका पे सुन सुनकर उ अपन जिम्मेदारी, अहाँ सब अपन जिम्मेदारी अभी तक आप सब अपन आप लोग अपना जिम्मेदारी निभा रहे हैं, तो हम लोग को शुरू कर देना चाहिए अभी बिल्कुल बिल्कुल ताकि प्रिया जी आगे बिल्कुल। लोगों तक पहुंचे। बहुत नीक विचार, बहुत नीक विचार। आब एकटा घोषणा हमरा तरफ से रहते, जी कार्यक्रम जी के अंतिम चरण में छी, ठीक छै? जी एकटा घोषणा हमरा तरफ से रहते, लेकिन अभी घोषणा करता हमर जे चान सन मिथिला ग्रुप के अभिभावक छथि आदरणीय जी कृष्णानंद झा जी, ओ एकटा घोषणा करता, मोमेंटो राखल छै। और ओहि घोषणा से पहिले हम चाहब, जखन विद्यापति जी के अहाँ 100 गीत के कलेक्शन करऽ चाहे छियै तऽ 2 लाइन जी जे छै कोनो एकटा विद्यापति जी के गीत एहि पवित्र पावन अवसर पर भऽ जाय। कुछ भेजने छै। एतेक तऽ बहुत सात गीत छै, बट कोनो भी एकटा रचना दू दू लाइन भऽ जाय प्रिया जी। बिल्कुल स्केल स्केल लऽ रहल छी अपन संगीत में जे स्केल होइ छै। आ दरा दा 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 रा आ जय जय भैरवी असुर भयाउनि। हम सब चाहै छी अहूँ सब हमर साथ, अहाँ सब बिल्कुल जे सब अहाँ सब देख रहल छी। बिल्कुल बिल्कुल प्रिया जी एकदम, ई तऽ गोसाउनी गीत छै, ई तऽ हमसब जखन जखन गुनगुनाइत रहै छी। बिल्कुल बिल्कुल। अहूँ साथ में कनि गा दियौ। चाचा हम चाचा अपन चाचा जी, अहाँ के लग अहाँ के लग में जे विंडो में छथि ओ बच्चा सबके आगा कऽ दियौन एकदम जे छै ने उम्हर से स्वागत है। एक सेकंड, कनि नेटवर्क वापस से। जय जय भैरवी असुर भयाउनि, पशुपति पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दियौ गोसाई, अनुगति गति तुअ पाया, जय जय भैरवी वासर रैन सबासन शोभित, वासर रैन सबासन शोभित, चरण चंद्रमणि चूड़ा, कतोक दैत मारी मेलल, कतौ गिलियल कूड़ा, जय जय भैरवी असुर भयाउनि, घन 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 घुंघरू कत बाजे, घन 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 घुंघरू कत बाजे, हन हन कर तुअ गाता, विद्यापति कवि तुअ पद सेवक, विद्यापति कवि तुअ पद सेवक, पुत्र बिसरो जनी माता। जय जय भैरवी असुर भयाउनि, पशुपति भामिनी माया। सहज सुमति वर दियौ गोसाउनि, अनुगत गति तुअ पाया। जय जय भैरवी। वाह वाह वाह, अद्भुत अद्भुत अद्भुत। बहुत बहुत शुभकामना अहाँके विद्यापति जी के 100 गीतक संकलन के लेल बहुत रास बधाई दै छी, बहुत रास शुभकामना दै छी जे माँ भगवती माता जानकी अहाँके ई सामर्थ्य दैत, ई शक्ति प्रदान करैत जे अहाँ जे छै और मिथिला के लेल जज्बा अहाँके जे छै उमड़ल रहै, बनल रहै। और अहाँ सब बहुत यूथ के जे छै ने एकटा जिज्ञासा छै, हमरा कएटा बच्चा सब कहलथि, किया तऽ हमहूँ जब बच्चा सबके मौका दैत रहै छियै लाइव के माध्यम से, तऽ कहलथि जे प्रिया दीदी के ऑडिशन में हमहूँ सब जे छै से गेलहुँ, हमरा सबके बहुत नीक लागल ओहि सब ऑडिशन में। यूथ के लेल एहन काज करै छथिन तऽ बहुत खुशी के गप छै। बहुत रास शुभकामना। तऽ प्रिया मल्लिक जी, कार्यक्रम के अंतिम चरण में एकटा मोमेंटो बचल छै और हिनकर घोषणा आदरणीय कृष्णानंद चाचा जी चांद सन मिथिला ग्रुप के जे अभिभावक छथि, हमरा सभक मार्गदर्शक छथि, संगे दिल में मिथिला राखि कऽ सब यूथ के आगा बढ़ा कऽ खिंचनाहर मिथिला के हीरो आदरणीय कृष्णानंद झा जी, हुनका तरफ से घोषणा हेतै। चाचा जी, अहाँ के तरफ से घोषणा में मिथिला के बेटी प्रिया मल्लिक के लेल ई आजुक आजुक एहि कार्यक्रम के जे मुख्य अतिथि छथि, जे हमर मिथिला के धिया छथि, सीता रूपी छथि, हुनका चांद सन मिथिला के मुख्य अतिथि के लेल जे बनलथि है, और जे हुनकर काज छै मुख्य अतिथि के लेल नहि, जे हुनका मिथिला के प्रति भाव छै आ जाहि भाव से एक दूसर के जोड़े के लेल ओ काज कऽ रहल छथि, तऽ जगत जननी माँ सीता और बाबा विद्यापति हुनका पर आशीर्वाद हरदम बनेने रहथिन। और आजुक जे चांद सन मिथिला के तेसर जे स्थापना दिवस समारोह हमसब मना रहल छी, और हमरा लगैया जे ऑनलाइन पहिल बेर जे छै एते लंबा कार्यक्रम 5 घंटा के कार्यक्रम भऽ रहल अइ। एकर मुख्य अतिथि हमर घरक बेटी प्रिया मल्लिक जी के जे छै से ई प्रदान कयल जाइ छनि। सबसँ आग्रह जे अहाँ हिनका सब खूब आशीर्वाद दियौन जे अपना लेल ई खुद आगू बढ़ाय, संगे ओहि माटि के प्रति, सीता जी के माटि के प्रति, बाबा विद्यापति के माटि के प्रति जे छै भाव जगेने रहथि आ एक दूसर के जोड़ि कऽ छोट छोट बच्चा के सबके हाथ पकड़ि के आगू बढ़ाबथि। जय बाबा विद्यापति, जय माँ जानकी, जय जय सियाराम। जय जय सियाराम, जय मिथिला। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी के और समस्त चांद सन मिथिला परिवार के तरफ से। जेनाहिते हमरा सबके अभिभावक कहलथि, गार्जियन, मार्गदर्शक, पथ प्रदर्शक, जन जागृति मंच पालम के तरफ से, संगे पूरा मिथिला मैथिली समाज के तरफ से, यूथ आइकॉन के तरफ से मिथिला के बेटी प्रिया मल्लिक जी के ई सम्मान प्रदान करैत ई उपस्थिति में हम अपना आप के गौरवान्वित महसूस कर रहल छी। बहुत बहुत शुभकामना। माता जानकी हिनका और शक्ति देन और मिथिला के बेटी अपन माँ मिथिला के सेवा में तन मन धन से समर्पित होइत और खूब नाम रोशन करैत माँ मिथिला के प्रति समर्पित रहैत, ई भावना से ई सम्मान दैत हम सब गौरवान्वित महसूस करै छी। और प्रिया मल्लिक जी, अहाँ अपन कीमती समय निकालि कऽ, कतेक समय होइ छै देखियौ, अहाँ लगभग लगभग 2.25 घंटा के समय जे छै केना कऽ बीत गेलै अहाँके गप सबसँ, अहाँके मिठगर मिठगर गीतसँ, अहाँके जज्बासँ, अहाँके उमंगसँ, तऽ पता नहि चलल। केहन चाचा जी सेहो एकदम जुड़ल छथि और एतेक देर के कार्यक्रम में जे छै 2 घंटा 2.25 घंटा अहाँ समय निकालि कऽ, कीमती समय निकालि कऽ हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप परिवार के लेल देलहुँ, अपन घर के लेल देलियै, तऽ बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत आभार व्यक्त करै छी। और जाइत जाइत अहाँ चांद सन मिथिला ग्रुप के लेल किछु कहऽ चाहबै प्रिया जी, जे नव नव प्रतिभा सब छथिन, मिथिला के बेटी सब छथिन, हुनका सबके लेल किछु संगीत संदेश छोड़ऽ चाहबै तऽ कहब, बतायब। एकदम, हमर तऽ हर गीत में संदेश होइ छै। सबसे पहिन अपन भाषा संस्कृति प्रथम छै और ओकर बाद जे अहाँ सब जे फील्ड में नृत्य छै, संगीत छै, पढ़ाई छै, खूब लगन के साथ प्रयास करू और कर्म करू, फल के चिंता अपन सिया माता सिया पर छोड़ दियौ, पाहुन पे छोड़ दियौ। जिनकर अहूँ अहाँ सब अपन एक मानै छी, महादेव कृष्ण, हर एक का सबटा एक रूप छै। और खूब मेहनत करू दिन रात, अपन माँ बाप, अपन समाज, अपन देश का नाम रोशन करू। और साथ साथ एतेक प्यार देबाक लेल अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। के एन झा जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ हम सबके गार्जियन छथिन। और हमरा याद छै जे लास्ट ईयर जब हम प्रोग्राम देलहुँ जन जागृति के मन से, एतेक सुंदर तरीका से सजावट, एतेक सुंदर तरीके से मिथिला परंपरा के ब्यूटी, चाहे खान पान से लऽ कऽ, ऑर्नामेंट से लऽ कऽ, हर प्रकार के एकटा अलग सा स्टेज और अलग सा की कहै छी स्टॉल जे छै हम हमरा देखबाक के मिलल। हम बड़ खूब अखनो कभी कभी पिक्चर हम अपन फोन में देखे छी तऽ बड़ा सुंदर लागे छै माहौल, मंच एतेक अलग अलग मंच से पूरा कलाकार, हर जनरेशन के कलाकार के एकदम कहै छी कि मिथिला के एकदम सांस्कृतिक मेला के रूप में एकटा कार्य हर साल करे छथिन। तो बहुत बहुत धन्यवाद। साथ साथ अहाँ का बहुत बहुत धन्यवाद नवीन जी, जे अहाँ हमरा आमंत्रित करलहुँ और सब बच्चा के लेल जे खूब सब मेहनत कऽ कऽ हमर एकटा स्पेशल वीडियो से लऽ कऽ हमर गीत अहाँ सब लिखलहुँ और सेहो जो बच्ची जे परफॉर्म केलखिन, बहुत बहुत धन्यवाद। भावुक के साथ साथ हम बहुत खुश छियै कि हमर एतेक प्यार अपन मिथिला से लगातार भेटै छै और एही सब से हमर उम्मीद और कॉन्फिडेंस हर बार बढ़े छै जे हमरा और अच्छा और अच्छा और अच्छा अपन मिथिला के लेल जे छै ओ करबा। और ई एकटा जिम्मेदारी नहि छै, जिम्मेदारी के साथ साथ हमर अंदर का हृदय के बस छै कि हमरा करबा के छै, हमर अपन खुद के अपन चॉइस छै। होइ छै ना कि किछटा pressure, no pressure, I love what I do. तो हमर एकटा हमर हृदय, हमर तन मन धन, हमर पहिल हमेशा से Mithila, always my culture, always my language, and it will be forever. तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद। जो मैथिली नहीं समझते उनके लिए हिंदी में बता दें कि आप ये इंटरव्यू देखिएगा, और मैं हर मन से बोलती हूँ, चाहे कोई भी हो, हर हर देश में इतनी सारी भाषा है, तो अपनी भाषा का सम्मान करिए, दूसरी भाषा का सम्मान करिए, पर अपनी भाषा को लेकर आगे बढ़िए, ताकि आने वाला जो यूथ है वो भी अपनी परंपरा, अपने कल्चर, अपने संस्कृति से जुड़ा रहे। जय जानकी, जय। बहुत बढ़िया। देखियो डिस्प्ले केलहुँ, जय हो मिथिला के बेटी। एही डिस्प्ले के संग आजू कार्यक्रम में हम और के एन चचा जी दुनू गोटे, प्रिया मल्लिक जी मिथिला के बेटी जे समय निकालि कऽ चांसन मिथिला ग्रुप पर 2 घंटा 2.25 घंटा के समय देलखिन, हुनका से विदा लै के तऽ नहि इच्छा होइया, लेकिन चलू एही उम्मीद पर जे फेर जे छै प्रिया मल्लिक जी चांसन मिथिला ग्रुप पर एता और हमसब फेर बिल्कुल हिनका से बिल्कुल बहुत रास आयब, गीत सब सुनब। बिल्कुल आयब। एहि उम्मीद के संग आब विदा लै छी प्रिया मल्लिक जी से। जय मिथिला, जय मैथिली। प्रिया मल्लिक जी, बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत आभार। तऽ प्रिया मल्लिक जी काफी समय जे छै देलखिन चांद सन मिथिला ग्रुप के। चचा जी अहूँ के जे छै जल तल पीबाक हेतै तऽ हम किछु कलाकार सब जे हमर और सब बचि गेल छै बच्चा सबके हम जोड़ि लै छी और अहाँके जे छै से जल पियबै के लेल जे छै ने से थोड़े स्टीम से निकले छै, अहाँ थाकि गेल चाचा जी, बहुत बहुत आभार। तऽ चलू अविनाश झा केशव, अहाँ कनि कैमरा के ऑन करब बौआ। जते गोटे लाइव से जुड़ल छी, जते गोटे लाइव के परफॉर्मेंस से बचल छी, हुनका सब गोटे से आग्रह जे अहाँ सब केओ जे केओ लाइव में बनल छी, तऽ किया तऽ कार्यक्रम थोड़े रिशेड्यूल भऽ गेलै। हम सब एतेक उम्मीद नहि रखने रही जे प्रिया मल्लिक जी एतेक देर जे छै हमरा सबके समय दऽ सकै छथि, लेकिन मिथिला के बेटी के जज्बात हमरा सबके बहुत नीक लागल, काफी समय देलखिन। कार्यक्रम दस बाजि कऽ अठारह मिनट जे छै भऽ रहल छै और कार्यक्रम 5 घंटा 10 मिनट के भऽ गेल छै, लेकिन एक एकटा प्रस्तुति हम जरूर लेब, तब तक लेब जब तक हमरा अपना विंडो में अहाँ सब अबैत रहबै, चाहे राति के 11 किएक नहि बजतै, लेकिन हम सब कलाकार से एकटा के प्रस्तुति जरूर लेब, ताकि ओ जे दिल में रखने छथिन जे हम चांद सन मिथिला के स्थापना दिवस समारोह में एकटा प्रस्तुति देब, तऽ निश्चित रूप से लेब। जय मिथिला, जय मैथिली। अविनाश झा केशव एकटा मिथिला के नवांकुर प्रतिभा, काफी देर से स्टूडियो में बनल छलथि। अविनाश झा केशव, बहुत बहुत स्वागत और प्रतिभा झा जे अहाँ विंडो में छी, अहाँ कैमरा और माइक के खोलि लिअ। प्रतिभा झा जी बहुत बहुत स्वागत अछि। तऽ भऽ जाय अविनाश झा, माइक के ऑन कऽ लेब अविनाश झा। की सुनायब अविनाश? आवाज नहि आबि रहल है अविनाश, माइक के अनम्यूट कऽ लिअ एक बेर। प्रतिभा झा जी अहाँ जे छै कैमरा के ऑन करू, अहाँके कैमरा ऑन नहि अछि। जी जी जी, क्षमा प्रार्थी छी, थोड़े बेसी विलंब करऽ पड़ि गेल अहाँके। हम काफी बेर से कोशिश केलहुं अहाँके जोड़े के। कैमरा के स्टैंड पर का लगा लिअ। हैया हैया हैया। जी जी, स्वागत है। एकटा विद्यापति गीत सुनबे के आदेश भेटल यऽ। बहुत बहुत स्वागत अविनाश झा के सब। छोट पैकेट और पैघ धमाका, मिथिला के नवांकुर प्रतिभा, बहुत बहुत स्वागत। प्रतिभा जी अहाँ म्यूट ताबे कने दबा लिअ नीचा में, हाँ म्यूट दबा लिअ जे आवाज कनी डिस्टर्ब। हमर आवाज साफ आबैया? पिया मोर बालक, पिया मोर बालक, हम तरुणी के, पिया मोर बालक, हम तरुणी के। कौन तप चुकल, कौन तप चुकल हेलो जननी के, मोर बालक। नहीं मोरा दे और की, नहीं छोट भाएंगे, नहीं मोरा दे और गम प the नि the प नि the प नि the प म ग म प प the म ग गम प the नि the प नि the प नि the प म ग म प प the म ग गरे म ग गरे म ग गरे रे त त नि नि त त नि सा ग म प ग म प the नि the सा नि the प म प the नि नि the प म ग म प the the प म ग रे ग म प प म ग रे सा रे ग सा रे ग म प the नि the सा रे ग म प the नि the सा रे ग म प the नि the. नहीं मोरा देवर की नहीं छोट भागे, पूरब लिखल छल, पूरब लिखल छल बलम हमारे मोर बालक हम तरुणी के कौन तप चुकला, कौन तप चुकला हेलो जननी मोर बालक। कवि कोकिल बाबा विद्यापति जी एहि गीत में बेमेल विवाह के ऊपर उजागर केने छथिन एहि बात के। किछु नेटवर्की नेटवर्क के जे छै समस्या आबि गेलनि। अविनाश झा केशव बड़ा नीक विद्या बाबा विद्यापति के गीत जे छै पिया मोरा बालक हम तरुणी। कौन तप चुकल, कौन तप चुकल हेलो जननी मोर बालक, मोर बालक, मोर बालक। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत शुभकामना अविनाश झा केशव। माँ सरस्वती अहाँ के आवाज में उद्यम खम देने अछि जे अहाँ जरूर माँ मिथिला के नाम के रोशन करब। बहुत बहुत शुभकामना पूरा चान सन मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत बधाई। मोन तऽ नहि भऽ रहल अछि मुड़िया जे और सुनी, लेकिन जे छै काफी लंबा कार्यक्रम भऽ गेल छै अविनाश बुआ, तऽ फेर चान सन मिथिला ग्रुप पर तऽ अहाँ बराबर अबैत रहै छी, तऽ अपन ग्रुप छै, पुनः जे छै फेर कहियो अहाँ से सुनब। तऽ आइ जे छै बस एकेटा गीत के संग जे छै अहाँके बहुत रास बधाई शुभकामना स्थापना दिवस समारोह के बहुत बहुत बधाई। और आजुक कार्यक्रम से आब जे छै एकेटा गीत पर आइ जे छै खत्म करै छी। इच्छा तऽ नहि होइत रहैया जे अहाँ सब तक बहुत बेर सुनी, लेकिन कार्यक्रम जे छै ने बहुत रास कलाकार छथिन जिनका से एक एकटा गीत के और कनि मौका लै छी। अविनाश झा के सब बहुत बहुत शुभकामना, खूब एहिना आगाँ बढ़ू, खूब माँ मिथिला के नाम रोशन करी। जय मिथिला, जय मैथिली, खूब रास शुभकामना। जय मिथिला, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अविनाश झा केशव छलथि। आब हमरा सबके चान सन मिथिला ग्रुप के प्रखर वक्ता संगे हमर छोट भाई, जतेक हिनकर तारीफ करी ओतेक कम, आबि गेल छथि पियर गमछा लऽ कऽ एमएसयू के महासचिव दिल्ली प्रदेश के, तऽ हुनका हम आब जोड़ि रहल छी। ओ छथि संजीव कुमार पाठक जी। तऽ पाठक जी के आब जोड़ै छी जे हमर कनि मुसीबत के कम हैत, किया तऽ हमरो मुंह दुखा गेल आब बजैत बजैत। तऽ संजीव भाई बहुत बहुत स्वागत अभिनंदन आजू कार्यक्रम में, किया तऽ हम तऽ साँझ के 5 बजे से जे बजनाइ शुरू केने छी तऽ राति के 10:30 बाजि रहल छै और बाजैए पड़ल अछि, तऽ हम चाहब जे हम कनि कम बाजब, अहाँ बेसी बाजू। तऽ बहुत बहुत स्वागत। ई छथि प्रतिभा झा जी, तऽ प्रतिभा झा जी के बहुत बहुत स्वागत और एकटा सुंदर सन गीत आप प्रतिभा झा जी के तरफ से। आप जे भी बाजब, अहाँ बेसी बाजब, हम कनि कम बाजब, ठीक छै? माइक के अनम्यूट करू पहिले, अहाँ माइक के अनम्यूट करू। जी संजीव भाई। बहुत बहुत आभार। जय मिथिला, जय मैथिली। सब श्रोता के जे चांद सन मिथिला के तेसर स्थापना दिवस भव्य रूप से स्थापना दिवस हम सब हर साल मनबैत गेलियै, इहो साल मनेलियै। ई बहुत मोन आनंदित भऽ गेल जे शिखर जे एकटा मिथिला के धिया छलखिन हेँ प्रिया मल्लिक जी, ओ जहन भावुक भऽ गेलखिन तऽ ऑटोमेटिक हमरा सबके भावुकता आबि गेलै जे हर चीजमे लऽ कऽ ओ हमरा सबके साथ देलखिन। मिथिला स्टूडेंट यूनियन के कोनो भी चीज है तऽ ओतऽ जाकऽ अपन मार्गदर्शन आओर अपन कर्तव्य जे छनि हुनकर मिथिला के ओ करै छथिन। आओर जते भी प्रतिभागी सब जितलहुँ हेँ, नवांकुर नवांकुर प्रतिभागी सब विजेता भेलहुँ हेँ, उपविजेता भेलहुँ हेँ, रनर अप भेलहुँ हेँ, सबके बहुत बहुत बधाई, शुभकामना, आशीर्वाद। जीत और हार एनाहिए लागल रहतै जिंदगी में, आगाँ एनाहिए बढ़ैत रहू। और चांद सन मिथिला एहन प्लेटफार्म छै जे अहाँ सबके ऑनलाइन प्रतियोगिता अगर अहाँ में काबिलियत अछि या नहि अछि ओहिसँ नहि मतलब रखै छै, अहाँ ओहिमे अगर प्रतिभागी छियै तऽ हमसब ओपनली वोट लिंक दऽ दै छियै। ई नहि जे हमरा तरफसँ रहै छै जे हम हिनका एते दऽ कऽ हिनका जिता देबनि। एतऽ मुँह देख मुँगबा नहि खुआएल जाइ छै। मुँह देख कऽ जे अपना सब गाँवमे कहियै मुँगबा खुआ देल जाइ छै, से एतऽ नहि खुआएल जाइ छै। एतऽ ई होइ छै जे हिनकर प्रतिभा नीक छनि तऽ हिनका ई सम्मानके हकदार छथिन। तऽ बेसी वक्त नहि लेब, तऽ हमरा सबके बीचमे एकटा बहिन छथिन, मातृशक्ति छथिन, हिनकर किछु गीत नाद ली प्रतिभा जाके, ओहिके बाद हम आगाँ वार्तालाप करब। जी नवीन भाई, बहुत बहुत आभार अपने। जी जी बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत स्वागत। समय के देखैत समय के अनुकूल प्रतिभा जी एकटा मिठगर गीत के प्रस्तुति भऽ जाय अहाँ के तरफ से, बहुत बहुत स्वागत। और बता दी जे जते गोटे स्टूडियो में इन केने छी हुनका सब गोटे के हम देख रहल छी। दुर्गा भवानी जी जुड़ल छी, पूनम झा जी छी, अहाँ कैमरा ऑन कऽ लिअ, सौम्या बुची छी, दीपा बहिन सेहो चलि आयल छथि। तऽ सब गोटे जे छै थोड़े थोड़े देर के लेल हम जरूर जोड़ब स्थापना दिवस लाइव कार्यक्रम में, ठीक छै? तऽ सब गोटे के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। अहाँ सब बनल रहियो, बस जोड़ैत रहब हम। जी स्वागत है प्रतिभा झा जी, बहुत बहुत स्वागत। माइक खोलि लिअ बहिन, माइक खोलि लिअ, माइक अहाँके बंद अइ। माइक बंद अइ अहाँके, माइक बंद अइ, माइक अनम्यूट कऽ दियौ। हाँ, आब अहाँ नीचा बाजू। में हाँ, आब ठीक यऽ, आब ठीक यऽ, चलू। एकटा विद्यापति के गीत सुनायब हम अहाँ सबके, महादेव का। मिथिला नगरिया में ऐला महादेव, ऐला महादेव, बसी गेला विद्यापति जी के द्वार गे माई, बसी गेला विद्यापति जी के द्वार गे माई। उगना नाम कहलनि महादेव, कहलनि महादेव, टहला करब घर बार गे माई, टहला करब घर बार गे माई। एहना भंगिया के कता साए अनलाऊं, कता साए अनलाऊं, बाड़ी बाड़ी झाड़ी उजाड़े गे माई। सुनू हे सो दीना जुनी आहा बाजब, जुनी आहा बाजब, उगना नाम अपार गे माई। उगना नाम अपार गे माई। रूप भयंकर विद्यापति देखल, विद्यापति देखल, शंकर जटा विकराल गे माई। शंकर जटा विकराल गे माई। सुनू हे विद्यापति जुनी आहा बाजब, जुनी आहा बाजब, ताही दिन जायब पराई गे माई। ताही दिन जायब पराई गे माई। मिथिला नगरिया में ऐला महादेव, ऐला महादेव, बसी गेला विद्यापति जी के द्वार गे माई। बसी गेला विद्यापति जी के द्वार गे माई। बहुत कोशिश कनिटा के। बहुत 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 धन्यवाद बहिन अहाँके, जे एकटा गृहिणी भऽ कऽ जे अपन परम्परा के रखने छियै, और ई गीतनाद जे छै से इएह पीढ़ी टा लेल छै, बाकी के बच्चा सब तऽ शहरे रहै छथिन। जे गीत अहाँ गेलियै ने, एकटा गृहिणी में मतलब कार्यरत कऽ कऽ अपन घर परिवार चला कऽ और गीत के जे अहाँ लाइन और मुखड़ा सब जे सुनेलियै ने, दिल में छू जाइ छै, कियाकि अहाँ काज जे करै छियै घर के, लेकिन अहाँके एकटा कला के रूप में एहि गीत के जते हम वर्णन करी ओ कम छै हमरा लेल शब्द, कियाकि अहाँके गीत सही में भावुक वाला गीत छै। आर एहि हमरा जेना बुझायल एकटा उदासी टाइप में छै, महादेव के उदासी जे हिसाब से करै छियै ओहि हिसाब से छलियै गीत के वर्णन। बहुत नीक लागल, दिल में छू गेल। हमरा नहि, पूरा मिथिला के ई गीत दिल में छूल हेतनि, जे भी हमर दर्शक हमर गार्जियन सब जुड़ल छथिन, कियाकि गीत के भाव और जे गीत अहाँ गेलियै बहुत नीक, आनंद आबि गेल, रोम रोम खराब भऽ गेल, लेकिन बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। बहुत नीक जी प्रतिभा बहिन, बहुत सुंदर सुनेलहुँ अहाँ। जेनाहिते हमर संजीव पाठक भाई कहला, बहुत बहुत शुभकामना। अहिना जे छै मिथिला मैथिली के लेल काज करू और बहुत रास पर। और बता दी जे प्रतिभा झा जी के सेहो शुभकामना दै छी जे अहाँ बुझाइया मैथिली लोक गायन में सेहो जे छै उपविजेता जीतली है ना ट्रॉफी, तऽ तहू के लेल जे छै बहुत रास शुभकामना और बहुत बहुत बधाई पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी घोषणा केलखिन हन और बहुत जल्दी ओ मोमेंटो अहाँके स्पीड पोस्ट या कुरियर के माध्यम से घर पर पहुंचत। ई सब चांद सन मिथिला ग्रुप से एहिना जुड़ल रहियो, अहाँ सबके सपोर्ट से चांद सन मिथिला ग्रुप जे छै और जे छै चंद्रमा जकाँ चमकते, अहीं सबक सहयोग अहीं सबक बदौलत छै। तऽ बहुत बहुत स्वागत प्रतिभा जी। आब अहाँके हम लीव करै छी, किया तऽ बहुत किछु कलाकार सब छथिन, हुनका सबके जे छै इन करै छी थोड़े थोड़े देर के लेल। आब अहाँ मिटगर मिटगर कमेंट कर हमर प्रोफाइल पर पहुंच जाओ, ओतऽ से लाइव के देखियौ। स्वागत है। ओके ओके ओके। विंडो में काफी देर से जुड़ल छथि सौम्या बुच्ची, और सौम्या बुच्ची से बेसी रेखा चंद, अच्छा प्रतिभा झाची छथि, चलू कोनो बात नहि। दीपा बहिन सेहो जुड़ल छथि। दीपा जी अहाँके हम जोड़ै छी, ताहिसँ पहिले सौम्या बुच्ची छोट बुच्ची छथिन, हिनका से एकटा प्रस्तुति लऽ लै छी। सौम्या बहुत बहुत स्वागत अभिनंदन। जी। की प्रस्तुति हेतै एहि बेर? ई सावन के महीना छै, पवित्र महीना छै, तऽ हम एकटा हँ शिव जी के गीत गाबै चाहै छी, कोशिश करै छी। बिल्कुल बिल्कुल, देखियौ एकटा चाचा जी पगड़ी लऽ कऽ जे छै से बैठल छथि, पहचानैत हेबनि अहाँ संजीव पाठक भाई के, हँ ठीक छै? अहाँ तऽ हँ बहुत हँ बेर हिनका संगे विंडो में जुड़ल छी, तऽ बहुत बहुत स्वागत सौम्या बुची। और अहाँ के एहि बेर चांद सन मिथिला ग्रुप सेहो सम्मानित केलक हन लोक गायन के क्षेत्र में, सुनने जी हेबै और मोमेंटो देखने हेबै, तऽ बहुत बहुत बधाई दै छी पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से। अहिना खूब आगा बढ़ी, माँ मिथिला के नाम रोशन करी, ठीक छै? और मिठगर मिठगर गीत सब अहिना गाबैत रही और अहिना जे छै हमरा सब गोटे के आनंदित करैत रही। बहुत बहुत स्वागत भऽ जाय। यो बाबा यो बाबा बहुत बहुत स्वागत सौम्या, बहुत बहुत बधाई। और चलू स्थापना जी संजीव भाई, हम चाहब जे बहुत नीक संजीव भाई सौम्या, अहाँ के प्रतिक्रिया। जी जी। बहुत नीक सौम्या, आओर अहाँके गायन बहुत प्रसन्न भऽ जाइ छी, कियाकि जते बेर सुनलहुँ हेँ अहाँके हम, चाहे स्थापना दिवस होइ या हमर मिथिलाके लाइव शो होइ, बहुत उत्कृष्ट अहाँ गाबि रहल छी। जेना बुझा रहल अइ जे मिनी मिथिलामे मिनी लता सौम्या आबि जेथिन, अहाँके ओ आवाज, ओ खनक अइ। ई शुभकामना करै करै छियनि माँ जानकीसँ जे मिनी मिथिला जे छै हमर मिथिला धाम, ओहिमे मिनी लता दीदीके स्वर अहाँमे झलकि रहल अइ आओर अहाँके गुण ओना आबि रहल अइ जे बहुत नीक अहाँ गबै छी। आगाँ आओर निखार हेतै, माँ जानकीसँ इएह कामना करब। बहुत सुन्दर गेलहुँ, एनाहिए गबैत रहू। बहुत नीक मिठास आवाज अइ अहाँके। बहुत बहुत धन्यवाद सौम्या, अहाँके बहुत रास आशीर्वाद अहाँके जे नीक गेलहुँ और एनाहिए गबैत रहू। हमर मिथिलाके नाम रोशन करी, अपन गार्जियन के नाम रोशन करी, समाज के नाम रोशन करी, कियाकि बेटी समाज के होइ छै, माय बाप जन्मटा दऽ दै छथिन, समाज के बेटी होइ छै, तऽ समाज के नाम रोशन करी। बहुत एनाहिए बहुत आगाँ जायब, ई हमर शुभकामना। हार्दिक स्वागत, अभिनंदन। बार बार एनाहिए अहाँ सब अबैत रही, हमरा सबके आओर मनोबल बढ़तै जे नीक नीक कलाकार उभरथिन मिथिलामे, कियाकि कलाकारके किछु शॉर्टेज भऽ गेल छै मिथिलामे। नवांकुरके तो मंच प्रदान मिलनि, हुनका मंच मिलनि, जेकि अखन संस्थाके संस्थापक जे जन जागृति मंच के हमर सबके गार्जियन अभिभावक के एन झा चाचा कृष्णानंद झा जी आयल छलखिन और बहुत देर तक रुकलखिन और अखनो अपना घर में परिवार के साथ ओ देख रहल छथिन। बारम्बार मैसेज आबि रहल अइ, तऽ हमरा सबके हौसला हुनके से बढ़ैया और हमर हौसला अहाँ सबके हौसला हुनके से बढ़तै और हुनकर मंच हरदम रहै छै मिथिला के लेल, नव प्रतिभा के लेल। ई हमर शुभकामना और अग्रिम बधाई जे बहुत जल्दी अहाँ नीक नीक मंच पर सेहो जायब। बहुत बहुत धन्यवाद। जी जी बिल्कुल सौम्या बुची, बहुत बहुत बधाई, बहुत रास शुभकामना। और आइ जे अहाँके मोमेंटो के घोषणा भेल तहू के लेल हमरो तरफ से, संजीव भाई के तरफ से और पूरा मैथिली मिथिला समाज चांद मिथिला परिवार के तरफ से बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी। तऽ चलू सौम्या, आब अहाँ जे छै लीव करै छी और हम किछु और कलाकार के जोड़ै छियै। तऽ बहुत बहुत बधाई सौम्या, बहुत बहुत शुभकामना। आब जे छै संजीव भाई किछु कलाकार और रहि गेल छथि एहिमे, एकटा देवी दुर्गा भवानी जी नजर अबै छथि, दीपा बहिन नजर अबै छथि। तऽ दीपा बहिन से पहिले हम चाहब जे देवी दुर्गा भवानी जी के जोड़ि लै छियै। और एकटा और कलाकार एहिमे छथि, हुनकर नाम छनि पूनम झा जी। तऽ पूनम झा जी, अहाँ कैमरा के ऑन करू, अहाँके कैमरा ऑन नहि अछि, जे वजह से जे छै हम नहि जोड़ि पाबि रहल छी अहाँके। तऽ पूनम झा जी, अपने अगर आवाज सुनैत हेबै तऽ आग्रह करब जे कैमरा के ऑन करब। और एकटा चीज और हाथ जोड़ि के कहब जे कार्यक्रम कनि रिशेड्यूल भऽ गेलै, थोड़े विलम्ब से चलि गेलै, तऽ जतेक नवांकुर प्रतिभा सब अगर लाइव के देख रहल छी और अगर प्रस्तुति से वंचित भऽ गेल छी जे अहाँके एकोटा प्रस्तुति नहि भऽ पायल, तऽ हम आग्रह करब, हाथ जोड़ि के निवेदन करब जे अहाँ सब दोबारा से स्टूडियो में इन कऽ लिअ, किया तऽ 1-1.5 घंटा के आसपास, जे 2 घंटा के आसपास, 2-2.25 घंटा के आसपास हमर चीफ गेस्ट जे छथिन से ओ स्क्रीन पर छलखिन, तऽ ताहि वजह से हम अहाँ सबके जे छै मौका नहि दऽ पेलहुँ। तऽ अगर केओ वंचित छी तऽ ओ स्ट्रीम यार्ड स्टूडियो के लिंक छेबे करे, अहाँ आउ और जरूर आइ पावन स्थापना दिवस समारोह में अपन एकटा प्रस्तुति जरूर दिअ। बेशक आइ हमरा सबके राति के 12 बजते, निश्चित रूप से जब तक अहाँ सबके प्रस्तुति नहि हेतै तब तक जे छै से हमसब कार्यक्रम के बंद नहि करब। बिल्कुल एकदम गिरह बांधि लेने छी। अखनो तक हमरा सबके मैथिली कलाकार में जे छै से मे देवी दुर्गा भवानी जी छथि, तऽ हुनका हम जोड़ै छी। देवी दुर्गा भवानी जी के स्वागत है। दुर्गा भवानी जी और भी केओ कलाकार वंचित छी तऽ स्ट्रीम यार स्टूडियो में जरूर इन करू। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन देवी दुर्गा भवानी जी, स्वागत है। जी भैया, सब गोटे के सबसे पहले प्रणाम, राधे राधे, जय मिथिला, जय मैथिली। सावन के महीना चलि रहल है, हम कजरी लऽ कऽ उपस्थित भेलहुँ। हरे रामा रिम झिम बरसे पनिया झूले राधा रनिया ए हरी। हरे रामा रिम झिम बरसे पनिया झूले राधा रनिया ए हरी। घिर आए घुमर घनकारी पर रिम झिम बूंद फुहारी। घिर आए घुमर घनकारी पर रिम झिम बूंद फुहारी। अरे रामा चमक रही दामिनिया की झूले राधा रनिया ए हरी कि अरे रामा चमक रही दामिनिया की झूले राधा रनिया ए हरी। गर सोहे मोतियन माला अंग अंग में भूषण निराला। गर सोहे मोतियन माला अंग अंग में भूषण निराला। अरे रामा कमर परे कर धनिया की झूले राधा रनिया ए हरी। अरे रामा कमर परे रे कर धनिया की झूले राधा रनिया ए हरी। दो सोहे सुमन हिंडोला बिन दाम लेत मन मोला। दो सोहे सुमन हिंडोला बिन दाम लेत मन मोला। अरे रामा मंद मंद मुझसे कन्या की झूले राधा रनिया ए हरी। कि अरे रामा मंद मंद मुझसे कन्या की झूले राधा रनिया ए हरी। अरे रामा रिम झिम बरसे पनिया झूले राधा रनिया ए हरी। कि झूले राधा रनिया ए हरी। जी सर बहुत बहुत स्वागत जी संजीव भाई जी, बहुत बहुत स्वागत, बहुत अभिनंदन जे दुर्गा भवानी बहिन हम अहाँके 1 साल पहले के गीत सुनने रही और अखन जे हम गीत सुनि रहल छी तो दुर्गा भवानी अलग रूप में हमरा सामने बुझा रहल छथि। जहाँ लगे बहुत परिश्रम केलहुँ हेँ, ये गीत जे अहाँ गेलियै आइ, बुरा नहि मानब कियाकि मुँह पर कहनाइ जरूरी रहै छै। 1 साल पहले जे अहाँ गीत गबियै और अखन के गीत जे गेलियै बहुत अंतर है, बहुत सुधार भेल है, बहुत की मतलब 80% सुधार भऽ गेल अहाँके गाना में। आब आप बुझा रहल छियै जे आब अहाँ कोनो मंच पर गाबि सकै छी। 1 साल पहिले जे हम सुनने रही और अखन जे हम अपन दुर्गा भवानी बहिन के सुनि रहल छियै तऽ ओहिसँ एकटा आत्म हमरा और बल भऽ गेल जे नहि एकटा कलाकार और मिथिला में जन्म लऽ लेलखिन जिनकर नाम छनि दुर्गा भवानी जी। ई बहुत नीक अहाँके मेहनत रंग लेलक है, बहुत एनाहे राधे राधे करैत रही, माँ जानकी के नाम लैत रही। बहुत स्वागत अभिनंदन, एनाही अपन मिथिला मैथिली के नाम रोशन करी। बहुत बहुत आभार, धन्यवाद। बहुत सुंदर दुर्गा भवानी जी। देखियो संजीव पाठक भाई बहुत पारखी व्यक्ति छथि तऽ कहलथि हन तऽ बहुत किछु सोचि कऽ कहलथि, वाकई में अहाँ में बहुत निखार आयल हन और अहिना जे छै दिन प्रतिदिन अहाँ में और निखार अबै। बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत स्वागत। तऽ ठीक छै दुर्गा भवानी बहिन, आब अहाँ दर्शक के रूप में मिटगर कमेंट करब और किछु कलाकार सब छथिन हुनका हम जोड़बाक प्रयास करै छी। तऽ और एहि क्रम में छथि पूनम झा जी, अहाँ के कैमरा ऑन नहि, देखियौ हम जोड़बाक कोशिश करै छी, नहि जुड़ि रहल छी पूनम झा जी, अहाँ के कैमरा ऑन नहि अछि ताहि दुआरे से नहि जुड़ि पाबि रहल छी। देखियौ अखन अहाँ के कैमरा छै ऑफ छै, अहाँ कैमरा एक बेर ऑन करियौ, जखन कैमरा ऑन रहतै ने तबे अहाँ के हम जोड़ि पायब स्ट्रीम में, ताहि दुआरे क्षमा प्रार्थी छी। दीपा बहिन कैमरा के ऑन करू, अहीं के हम जोड़ि दै छी, ठीक छै? किया तऽ पूनम झा जी के कैमरा ऑन नहि छनि, समयो जे छै से पहुंच रहल छै। दीपा बहिन कैमरा के ऑन करब, माइक के ऑन करब। सबसे पहले तऽ बहुत बहुत स्वागत आजुक अपन ग्रुप चान सन मिथिला ग्रुप पर दीपा कुमारी झा उर्फ दीपा ठाकुर आइ पहुंच गेल छथि और दोसर जे छै चीफ गेस्ट सम्मानित सेहो केने अछि, तहू के शुभकामना हमरो तरफ से, संजीव भाई के तरफ से सेहो, जहां जजमेंट पैनल में एकटा अहम भूमिका निभेलहुं, जाहि के कारण जे छै विजेता उपविजेता और प्रशस्ति पत्र आइ चीफ गेस्ट प्रिया मल्लिक जी के द्वारा संगे जन जागृति मंच पालम के उपस्थिति में जे हमरा सबके ग्रुप के एकटा अभिभावक छथि, गार्जियन छथि, मार्गदर्शक छथि, हुनका प्रेजेंस में ई सम्मान समारोह जे छै आयोजित भेल। तऽ ई बहुत पैघ सौभाग्यशाली बुझै छियै हमसब जे अपना सबके जे अभिभावक छथि, जे गार्जियन छथि, जे हमेशा सर के ऊपर आशीर्वाद बनेने रहै छथि, हुनका उपस्थिति में जे छै सम्मान पत्र अहाँके मिलल अछि। तऽ एहि सम्मान पत्र के लेल बहुत बहुत शुभकामना दै छी पूरा चांद सन मिथिला परिवार से, परिवार के तरफ से, पूरा मैथिली समाज के तरफ से। तऽ चलू दीपा बहन, किछु मिथिला मैथिली के प्रति जे छै किछु दू शब्द कहबै, स्वागत है। समस्त मिथिलावासी के पहले हमर प्रणाम और नवीन भाई जी के बहुत बहुत शुभकामना संग बधाई। बहुत नीक और बहुत दिन से हम सब क्या कि बैक स्टेज छलहुँ हैं और कोनो भी कार्यक्रम हम बहुत बेर कार्यक्रम होस्ट भी केने छी, तऽ हम बुझै छी कोनो भी कार्यक्रम चाहे ओ ऑनलाइन हुए या ऑफलाइन हुए, ओहिके करऽ के लेल कार्यक्रम से बहुत पहिले ओकर रूपरेखा तैयार करऽ पड़ै छै और तकर बाद ओ कार्यक्रम फेर जमीनी स्तर पर ओकरा उतारऽ पड़ै छै आ फेर ओकर बहुत रास ई होइ छै। ओतेक तऽ आइ नहि जा सकै छी, फेर दोसर दिन लाइवमे एहिपर विशेष विस्तारसँ चर्च करब, कियाकि ऑलरेडी अपना सबके बहुत बेसी समय भऽ गेलै, तऽ हम कोशिश करब जे कम शब्दमे कही। दोसर बात, जते भी प्रतिभागी छथि सबके खूब रास बधाई संग शुभकामना। और अहाँ सबके हम कहबनि जे स्पेशल thanks देबाक चाही नवीन भाईजी के, कियाकि समूह संस्था बहुतो छै, हम खुद कएटा से जुड़ल छी, लेकिन मतलब नवांकुर के जे एकटा प्लेटफॉर्म दै छै ने, ओहन संस्था हम नहि देखलियै। हमहूँ जमीन से उठि कऽ आइ एहि जगह पर छी जे कहियो मात्र क्रिएटर छलहुँ हेँ, आइ चांसन मिथिला समूह एतेटा समूह में जजमेंट पैनल में छलहुँ हेँ। ई अपना आप में एकटा उपलब्धि छै, अपना मेहनत से कमेने छी जे हमर भाय सब हमरा एहि लायक बुझलथि। तऽ ओहि लेल हम अपन सब भाय के हाथ जोड़ि कऽ बहुत आभार व्यक्त करै छियनि। अहाँ सब जेना स्नेह दै छी अहिना दैत रहू और अहाँ सबके स्नेह ही हम आइ एतऽ तक पहुँच पेलहुँ हेँ, तऽ बहुत खुशी महसूस भऽ रहल है। हालांकि बहुत मुश्किल काज छलै, एकटा जजमेंट केनाइ अपना आप में बहुत बड़का मुश्किल काज होइ छै। बेर बेर एकटा वीडियो के देख कऽ तहन ओहि हिसाब से जजमेंट करै छलहुँ हेँ। अपना मोन में होइ छलै जे कहीं किछु ककरो कम, जे डिजर्विंग मने कंटेस्टेंट छै ओकरा सबके कहीं कम नहि नंबर दिया जाय या एहन गलती नहि भऽ जाय। लेकिन खैर सब विजेता छी, कियाकि नवीन भाई और संजीव भाई या जे भी अतः जे भी चेहरा देख रहल है, बहुत लोग एहनो हेथिन जे भऽ सकै तऽ नहि जुड़ पायल हेथिन आइ या कम समय लए जुड़ पायल हेथिन, तऽ सबके बराबर मेहनत छै। अतः आइ के दिन में भऽ सके बहुत गेस्ट एहन एलखिन जे 5-7 मिनट लेलखिन, हुनकर जते योगदान छै हमर और बाकी सबके ओतबे योगदान छै। और बाकी हमर जे संस्थापक छथिन अपना समूह के, हुनकर बारे में तऽ हम जेहे कहियनि ओ कम छै, हमरा शब्द कम पड़त, समय कम पड़त। तऽ हम ओहि लेल पहिले से एक बार अहाँके कहि दै छी, बहुत आभार भाईजी जे अहाँ एतेक सब लेल एतेक काज केलहुँ। और संजीत पाठक भाईजी के कहबनि जे हुनका बारे में की कहिए, हम सब तऽ कतेक स्क्रीन शेयर केने छी, एक साथ में सब रंग के मुद्दा पर चर्च केने छी और पारखी नजर और बहुत एक्टिव। और एहि हमर जे दूगो पैनलिस्ट एखन एतऽ बैसल छथि ऑलरेडी, ओ अपना आप में मौत से जंग लड़ि लेत है और ई हमर सबके राखिए के धागा के जोड़ छै जे हम एते सामने देख रहल छियै। शायद आइ जे भी एते प्रतिभागी छथिन हुनका किनको पता नहि हेतनि जे दुनू जे गोटे एतऽ बैसल छथि ओ या तऽ एकटा माँ के जितिया के व्रत के फल छथिन या अपन पत्नी के जे हुनकर पत्नी व्रता छथिन हुनकर फल छथिन या एकटा बहिन के राखी के जोड़ छै। तऽ हमर दुनू भाई के हार्ट अटैक भेल छलै और अहाँ सब अगर नहि जनैत होइ तऽ बता दी जे बहुत मुश्किल से हम सब हिनका सबके एना तऽ देख रहल छी, लेकिन तैयो प्रतियोगिता में एक रति अंतर नहि भेल, लक्ष्यायल छलै, हम सब लागल रही जे नहि सफलतापूर्वक ई प्रतियोगिता होय, तऽ बहुत नीक से सफल भेल। पूरा लाइव में शुरू से 5 बजे से अखन धरि छलहुँ हेँ हम, मोबाइल स्विच ऑफ भऽ गेल, डेड भेल, लेकिन तैयो रही, बहुत नीक रहल लाइव। जते भी गेस्ट आयल छलै तऽ हुनको सबके कॉल जोड़ि कऽ आभार जे अपन बहुमूल्य समय निकालि कऽ देलखिन चांसन मिथिला के। चांसन मिथिला जमीनी स्तर पर एकटा संस्था के जे काज होइया से कऽ रहल है। और दोसर बात, प्रिया मलिक जी के भी आभार जे सम्मान देलथि जजमेंट पैनल के लेल। जजमेंट बहुत बड़का चीज छै और हम आइ पहिल बाजी कोनो भी प्लेटफॉर्म से जजमेंट केलहुँ हेँ, जिंदगी भर हमरा याद रहत जे हम एते बड़का जजमेंट केलहुँ हेँ। एहिठमन से बनि कऽ एहिठमन पर ओ एकटा कहावत भऽ जाइ छै ने जे जाहि स्कूल से पढ़ू ओहि स्कूल में शिक्षिका बनि जाउ, तऽ अपना आप में एकटा गर्व के बात होइ छै। तऽ हम जहिया शुरू में वीडियो पोस्ट करियै तऽ हमहूँ छोट रहियै, आइ पैघ भऽ गेलियै, उठि रहल छी, अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ आओर बहुत पैघ हेबै, तऽ ओ छै। और की कहू, समय बहुत भऽ गेल छै, लेकिन इएह कहब बहुत नीक लागल। शुरूसँ ई प्रतियोगिता के लेल बहुत एक्साइटमेंट में छलहुँ हेँ। बहुत संस्था में बहुत रंग के प्रतियोगिता होइ छै, लेकिन अंतिम चरण तक नहि पहुँच पाबै छै, तऽ अपना आप एकटा चैलेंजिंग छलै। संग में तेसर स्थापना दिवस छै, तऽ ई एकटा अपना आप में चांसर मिथिला लए बहुत गर्व के बात छै जे अपना सब डेगा डेगी कऽ के आगू बढ़ि रहल छी सफलता के तरफ। तऽ फेर से एक बारी जते भी समूह के छै सबके स्थापना दिवस के शुभकामना। और नवीन भाई, संजीत भाई, जे भी पैनलिस्ट छी, जजमेंट में छी या जे भी टीम छी हमर, हुनका सबके विशेष आभार व्यक्त करै छियनि जे अपन एतेक समय देलियै, कियाकि आइ के समय में संस्था समाज लेल केओ अपन एतेक बहुमूल्य समय नहि दै छै जते हमर भाई सब दऽ रहल छथिन। तऽ ई बहुत गर्व के बात है। और नवांकुर सबके लेल पता नहि छनि ओ जे कतऽ एखन परफॉर्म केलखिन हेँ, 2 मिनट के परफॉर्मेंस हुनकर जिंदगी बदलि सकै छनि, ई हम बुझै छियै, कियाकि ककरो प्लेटफॉर्म नहि भेटै छै और अहाँ सब एते बड़का काज कऽ रहल छी। तऽ हम जतेक बाजी कॉल जोड़ि कऽ अहाँ सबके आभार व्यक्त करू ओ बहुत कम हैत। तऽ एतबे कहब। और बहुत समय के कमी छै, लेकिन हम अपना भरि प्रयास केलहुँ जे आइ के लेल एतबे रहै। फेर जल्द एकटा हमसब लाइव में आयब जाहिमे स्थापना दिवस पर भी चर्च करब और किछु और बात के साथ। की नवीन भाई? नहि नहि, बिल्कुल, जतेक जतेक अहाँके तारीफ करी ओतेक कम अछि। बहुत एकटा जज्बा अछि अहाँमे दीपा बहिन, और ताहि दुआरे जे छै से हमर संजीव पाठक भाई या हमही सब जे छै से एकटा चान सन मिथिला ग्रुप में अपन जे पैनल में बनाबै छियै तऽ बहुत किछु देखै छियै जे बच्चा में या हिनका में की टैलेंट छै, हिनका में की प्रतिभा छै। और अहाँ जे छै चान सन मिथिला ग्रुप में तऽ जहिया से जुड़लो हन तहिया से जे छै से एकदम बुझियौ जे समर्पित समर्पण भावना से जे छै चान सन मिथिला ग्रुप के देख रहल छियै, जुड़ रहल छी। संजीव पाठक भाई किछु नेटवर्किंग इशू आबि गेलनि, कटि गेलथि, तऽ हम एक गोटे के और जोड़ि लै छी। हमरा अखन रूपम भारद्वाज जी नजर आबि रहल अछि, तऽ रूपम भारद्वाज के हम कनि स्टेज में जोड़ि लै छी। बहुत देर से ई रूपम भारद्वाज जी वेटिंग कऽ रहल छथि। रूपम जी, अहाँ सब आग्रह जे अहाँ कैमरा और माइक अगर अहाँ माइक नहि करू तऽ हम विदा लऽ सकै छी की? कियाकि हमरा घर पर बिल्कुल किछु बिल्कुल गेस्ट आयल, बिल्कुल खाना बिल्कुल पीना अहाँ समापन एक भऽ गेल छै, तऽ बिल्कुल करब। जी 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 दीपा बहिन, कोनो बात नहि। अहाँ जे छै बहुत नीक शब्द रखलहुँ और बहुत रास बधाई दै छी पूरा चान सन मिथिला परिवार के तरफ से अहाँके ई मोमेंटो के लेल जे प्रिया मलिक जी एखन घोषणा केलथि हन। तऽ बहुत जल्दी मोमेंटो स्पीड पोस्ट या कुरियर के माध्यम से पहुंचते। बहुत रास शुभकामना, बहुत बहुत बधाई। जय हो एक मिथिला बेर के फेर बेटी, सँ बहुत बहुत समस्त बधाई। चान मिथिला के समूह के बहुत बहुत बधाई संग अहाँ सब गोटे के बहुत बधाई जे जीतलथि हैं हुनका सबके भी। और अहाँ सब अपना आप में विनर छी जे भी भाग लेलहुँ हैं। और एनाही अपन चान सन मिथिला पर अपन प्रेम, अपन ईमानदारी समूह के लेल बनेने रहियौ, जे हमेशा एनाही रही, ई नहि जे आइ प्रतियोगिता छै ताबे धरि छियै। तऽ लॉयल्टी हमेशा रहबाक चाही। कोनो भी संस्था से जुड़ै छी तऽ ओहिके लेल अपन ईमानदारी, लॉयल्टी बहुत मायने राखै छै। तऽ एनाही लॉयल हमेशा रही। और ई लाइव के दबा कऽ शेयर भेल हेतै, हमहूँ केलहुँ हेँ, अहूँ सब केने हेबै, जे छुटि गेल छै अपन घर के लोक के, और जते भी एकरा मिलियन में लाइव के पहुंचाउ तकर आग्रह है, जरूर पहुंचते, कियाकि बहुत बड़का बड़का गेस्ट सब छलखिन हेँ। जो ई लाइव बादो में शेयर नहीं हुआ तऽ मिलियन में नहीं पहुंचत तऽ फेर कोनो फायदा नहीं बनै छै। ताहि लेल कहै छी जाइतो जाइतो शेयर जरूर करब। शुभ रात्रि, शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली, जय जानसन मिथिला। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। तऽ दीपा बहिन और रूपम भारद्वाज जी, अहाँ कैमरा के ऑन करियौ, कैमरा ऑन नहि अछि अहाँके। संजीव पाठक भाई के हम जोड़ रहल छी स्टेज में। रूपम भारद्वाज जी, कैमरा ऑन करू, माइक ऑन करियौ, समय नहि छै, बहुत देर से अहाँके कैमरा के ऑफ देख रहल छी। रूपम भारद्वाज, हमरा बुझाय नेटवर्किंग किछु इशू छनि। चलू कोनो बात नहि, रूपम भारद्वाज जी विजेता सेहो रहली हन, तऽ हम जे छै से रूपम भारद्वाज के रिमूव कऽ कऽ जखन हिनकर कैमरा ऑन भऽ जेतनि तऽ जोड़ि देबनि। एकटा और हमरा जुड़ल छथि पूनम झा जी, तऽ हम कोशिश करै छी पूनम झा जी के एक बेर जोड़े के। नहि पूनम झा जी, अहाँके कैमरा ऑन नहि अछि, क्षमा प्रार्थी छी। आब हम अंतिम कड़ी में छी। रूपम भारद्वाज अगर कैमरा ऑन करब तऽ अहाँ ऑन कऽ लिअ, हम अहाँके जोड़ि लेब, बेशक 2 मिनट ला जोड़ब। और भी अगर केओ बचल छी तऽ अहाँ से परम आग्रह जे अहाँ जुड़ी। और हमरा सभक अभिभावक आदरणीय कृष्णानंद झा जी, जन जागृति मंच पालम, और संगे चान सन मिथिला ग्रुप के हमरा और संजीव पाठक भाई के माथ पर हाथ रखनिहार हमरा सभक अभिभावक मार्गदर्शक, जे कहियन शब्द कम अछि, जे आइ पूरा लाइव शाम के 5 बजे से लऽ कऽ और अखन राति के 11:02 भऽ रहल छै, अहाँ पूरा लाइव एकटा गार्जियन के रूप में, एकटा अभिभावक के रूप में हमरा सबके हमेशा संग देलहुँ हन। पूरा लाइव में हरेक गेस्ट के अपन आशीर्वाद देलियन हन, ताहि के लेल दिल से आभार व्यक्त करै छी। चाचा जी बहुत बहुत आभार। संजीव भाई, की कहबनि चाचा जी के बारे में अपने? चाचा जी के बारे में हम की कहबै, हमरा ओ क्षमते नहि अइ जे चाचा जी के बारे में हम किछु कहि सकै छियै। लेकिन चाचा जी के उपाधि मिथिला के दशरथ हम दऽ सकै छियै। कियाकि ओ हमरा अपना आपमे ओ क्षमता अइ बजैके जे मिथिलाके दर्शक दशरथ हम एहि दुआरे दऽ सकै छियनि जे एकटा दशरथ जकाँ ई भूमिका निभेलखिन हेँ मिथिलाके हर क्षेत्रमे जा जा कऽ नीक नीक हिनकर काज हर शैलीमे हर क्षेत्रके हर वर्गके लऽ कऽ चलनाइ इहो बड़ पैघ बात होइ छै। आओर चाचाजीसँ जहन मुलाकात होइए कोनो भी सभागारमे या कोनो भी संस्थाके जे के कार्यक्रममे, तऽ चाचाजी खाली एकेटा पूछै छथिन, कार्यक्रममे नीक बुझा रहल छै कि नहि? तऽ हम कहै छियनि, हँ चाचाजी नीक बुझा रहल अइ। तऽ हमरा तहन एकटा गौरव जकाँ भऽ जाइए जे एते पब्लिक छथिन, सबके पूछैत हेथिन, लेकिन बार बार ओ चाचा हमरे लग आबि कऽ कार्यक्रम के बारम्बार, मतलब 10 बेर जनजागृति मंच के विद्यापति समारोह भेलैया, ओतऽ आबि कऽ पाछा मे कि संजीव केहन लागि रहल है कार्यक्रम अहाँके? तऽ चाचाजी के हमर एकेटा मुस्कान रहै छै, चाचाजी जे काज अहाँ कऽ रहल छियै, ई सौभाग्य हमरा भेटल जे अहाँ एहन गार्जियन लऽ कऽ अगर हमसब आगाँ बढ़ियै तऽ एहिसँ पैघ बात की हेतै। तैं हम दशरथ नाम देलियनि हिनका, जे दशरथ वाला ओ काज केलखिन जे पुनौरा धाम के यात्रा अहाँ सब सुनने हेबै, जे एतयसँ गेल रहथिन अहाँके राम भूमि जन्मभूमिसँ और पुनौरा धाम पैदल यात्रा। चाचाजी के उम्र पता लगैत हैत अहाँ सबके, लेकिन 60 प्लस छथिन, लेकिन जज्बा 12 साल के उम्र बुझा रहल छनि। एहि दुआरे 12 साल कहऽ पड़ैया जे दशरथ कखनो उम्र नहि देखलखिन, दशरथ अपना हिसाबसँ उम्रे नहि देखलखिन, ओ अमर भऽ गेल छथिन। तेनाहिए आइ के डेट में के एन झा चाचा, जिनका हमसब के एन झा कहै छियनि, कृष्णानंद झा हिनकर पूरा नाम छनि, जनजागृति के मंच केना सजायल जाइ छै, केना संस्कृति, केना मिथिला के धरोहर, केना मिथिला के रिवाज, केना कलाकार, कोन संस्था के बजेबाक अइ, ओहि पर ओहो एकटा प्रतिबंध छै जे हिंदी में नहि बजथिन, मैथिली में ओहि मंच पर बजथिन। तऽ बहुत एहन एहन किछु छै जे दर्शबै छै ओ जनजागृति मंच, जे भावुक भऽ जाइ छै आदमी। और हमरा सब लग की चाचा के लेल हम शब्द रखबै, चाचा के तऽ इएह कहबै जे एकटा दशरथ के रूप में एलखिन मिथिला में, जे मिथिला के हर चीज के परंपरा के लऽ कऽ। चाचा अखन गेल छलथि पोता के उपनयन करै लए, तऽ देखलियनि, कहलियै बहुत भव्य लागल जे मंत्रीगण, विधायकगण, गायिका गायक भरमार लागल रहनि। तऽ चाचा की एकटा उपलब्धि छै, लेकिन जरे वाला तऽ नहिए जरतै ने। हम लास्ट में इहो कहब जे हमरा जकाँ जे अहाँ बजबै तऽ हमरा जकाँ अहाँ सहन शक्ति रखबै तहन ने, कि हमरा जकाँ अहाँ ओ काज करबै तहन ने। जरे वाला तऽ दुनिया देख कऽ जरे छै। हम हॉस्पिटल गेल रही तऽ हॉस्पिटल में एकटा श्लोक याद आबि गेल अपना मैथिली में, हम ओकर अथी करब जे जिंदा के मुर्दा है देखलहुँ, मुर्दा के जिंदा होइत देखलहुँ, ओतऽ हम राम सनक डॉक्टर के देखलहुँ, सीता सनक माँ जानकी के नर्स के देखलहुँ, और अंगद सनक ओहि स्टाफ के देखलहुँ, और शेषनाग सनक होमगार्ड के देखलहुँ। शेषनाग गार्ड के रोकै छै, जेनाकि अहाँ आईसीयू में भर्ती रहबै तऽ अपन कोनो परिवार के रोकै छै, तऽ शेषनाग जकाँ गार्ड के रोकलहुँ। आ मिथिला में बहुत लोक के देखलहुँ, और के एन झा चाचा जकाँ हम आदमी के नहि देखलहुँ जे मिथिला के लऽ कऽ चललथि। बहुत बहुत आभार चाचा जी, हम की कहब अहाँके। और संजीव भाई, आइ हमरा एकटा छोट सौभाग्य मिलल जे हमरा चाचा जी के लेल, जे हमरा सबके अभिभावक छथि, मार्गदर्शक छथि, जिनका छत्र छाया में हमसब काज करै छी मिथिला के लेल, छोट छीन एकटा काज करै छी, और दिल जे छै से एकदम हौसला बुलंद रहैया जे हमरा सबके ऊपर, हमरा पर संजीव पाठक भाई जतेक हमर टीम अछि हुनका सबके ऊपर एकटा जे छै आशीर्वाद रूपी हिनकर छत जे छै चाचा जी के मार्गदर्शन हमेशा बनल अछि। एकटा छोट छीन जे छै सम्मान देबाक अवसर प्राप्त भेल हमरा सबके चांद सन मिथिला ग्रुप के तरफ से। तऽ संजीव भाई अहूँ के तरफ से, हमरो तरफ से बहुत बहुत बधाई दै छियनि चाचा जी के, जे एनाहिते जे छै मिथिला मैथिली के लेल काज करैत रहै। चाचा जी तऽ दोसर के सम्मान दै छथिन, लेकिन हमरा से ई सौभाग्य, छोट एकटा सौभाग्य प्राप्त भेल जे हम हिनका एकटा सम्मानित करबाक अवसर मिलल, सौभाग्य मिलल, तऽ अपना आपके एकटा बहुत गौरवशाली बुझै छियै। तऽ बहुत बहुत बधाई दै छियनि चाचा जी के, बहुत बहुत स्वागत। और हमरा सभक विंडो में जुड़ल छथि रूपम भारद्वाज, ई मिथिला पेंटिंग में मिथिला के बेटी मिथिला पेंटिंग में विनर बनल छथिन। तऽ तीनू गोटे जे में जुड़ल छी, जन जागृति मंच पालम के संस्थापक आदरणीय कृष्णानंद झा जी, और जे चांद सन मिथिला ग्रुप से जुड़ल छथि एडमिन हमर संजीव पाठक भाई, संगे मिथिला स्टूडेंट यूनियन के महासचिव सेहो छथि और बहुत रास संस्था सबसे जुड़ल छथि, हुनको तरफ से पूरा चांद सन मिथिला परिवार के तरफ से, ग्रुप के तरफ से, पूरा मिथिला समाज के तरफ से ई मिथिला के बेटी रूपम भारद्वाज के बहुत बहुत शुभकामना और बहुत बहुत बधाई जे चांद सन मिथिला ग्रुप पर प्रत्यक्ष, निष्पक्ष और पारदर्शी प्रतियोगिता आयोजित रहैया, जाहिमे ई मिथिला के बेटी जे छै से अपन परचम रहलेली और मिथिला पेंटिंग में आजुक जे छै विनर बनली, जिनकर घोषणा थोड़े देर पहिले अपना सबक chief guest superstar singer Mithila के बेटी प्रिया मल्लिक जी आबि के केलखिन हेँ। तऽ जी रूपम भारद्वाज की कहऽ चाहबै उपलब्धि के लेल? जय मिथिला, जय मैथिली। सबसँ पहिल हम अहाँ सब गोटा के प्रणाम करै छी और ई कहऽ चाहै छी जे मतलब हमरा मैथिली आबै नहि यऽ, बस किछु गलती भऽ जायत ओहिके लेल माफ करब। बस इएह जे मतलब ई हमर धरोहर छै मिथिला पेंटिंग, जे मतलब कला, अहाँ कला भी कहि सकै छियै, आ दोसर की हमर सब मिथिला के लोक के धरोहर छै, जेकरा हम संजोअ चाहै छी। और हमरा गर्व अइ जे हम मतलब मिथिला पेंटिंग बनाबै छी, हमरा आबैया। एहि सबके लेल हम अहाँ सबके लेल हाथ जोड़ि कऽ हम अहाँ सबके धन्यवाद कहऽ चाहै छी जे अहाँ सब हमरा ई सम्मान देलहुँ आ हमरा विजेता बनेलहुँ। जय मिथिला, जय मैथिली। बहुत सुंदर, बहुत बहुत शुभकामना। और कार्यक्रम के चचा जी बिल्कुल सब अंतिम विचार चचा जी सब विचार जी। जी आप कार्यक्रम के 6 घंटा लाइव हाँ, कार्यक्रम चचा जी के सब तऽ अंतिम रूप में अंतिम अंतिम स्टेज कड़ी में पर हम चारू 6 गोटे घंटा जुड़ल छी। प्रतियोगिता चलै छै, लेकिन बिल्कुल, आइ चचा बिल्कुल। जी के एकटा और उपलब्धि भऽ गेलै जे चचा जी एहन आदमी 6 घंटा कंटिन्यू पूरा परिवार के एकत्रित कऽ कऽ लाइव देख रहल छै। हम अचंभा भऽ गेलियै जे बहुत लाइव में हम हिनका एना नहि देखै छियनि, बहुत एहन कार्यक्रमो में गेलथि तऽ आधा घंटा 1 घंटा के शॉर्ट टाइम निकालि कऽ, लेकिन हमरा तऽ एहिसँ उपलब्ध तैं हम दशरथ नाम देलियनि, जे दशरथ एहि दुआरे नाम देलियनि जे दशरथ जकाँ काज केलखिन हेँ, जे अपन बच्चा के आगाँ बिल्कुल बढ़ेलखिन। बिल्कुल। आ तहु संजीव भाई, आ तहु सँ जतेक दर्शक लोकनि छथि मिथिला मैथिली के, देखियौ प्रेमी अखनो जे छै लाइव में हमरा 42 गोटे देखा रहल अछि जे लाइव के जे छै देख रहल छथिन, और 42 गोटे में 33-34 गोटे तऽ फेसबुक से देख रहल छथि, 10-12 गोटे यूट्यूब से देख रहल छथि लाइव के। तऽ अहाँ सब जतेक दर्शक सब ई 5 घंटा 5 घंटा नहि 6 घंटा 2 मिनट के लाइव अखन तक क्रॉस कऽ गेल छै, एतेक देर से लाइव में बनल छी, ताहिके लेल अहाँ सब गोटे के दिल से, हम सब जते गोटे अखन जुड़ल छी दिल से आभार व्यक्त करै छी, बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी समस्त मिथिला मैथिली दर्शक बंधु के, जे अहाँ सब एतेक स्नेह और प्यार जे छै हमर प्रतिभागी के, जे हमर गेस्ट सब जुड़ला, जे अतिथि सब आइ कार्यक्रम में एलखिन, चीफ गेस्ट एलखिन, और जतेक भी सिंगर सब एलखिन, नवांकुर एलखिन, लोकप्रिय सिंगर सब एलखिन, सब गोटे के लेल अहाँ एतेक कीमती समय निकाललहुँ, एतेक मिठगर मिठगर कमेंट के लेल, जे हम एकोटा कमेंट नहि पढ़ि पेलहुँ ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी, किया तऽ समय नहि मिलल जे हम अहाँ सबके नीक नीक कमेंट, मिठगर मिठगर कमेंट के रिप्लाई दऽ पबितहुँ। और किछु गोटे जे कलाकार सब वंचित रहि गेलहुँ, किया तऽ 2-2.25 घंटा के आसपास प्रिया मल्लिक जी के समय लगभग आबि गेलनि, तऽ ओहि दुआरे ओहि पीरियड में हम नहि जोड़ि पेलहुँ। और अंतिमो में ताहि दुआरे लाइव के 11:15 बाजि रहल छै, लेकिन अखन तक हमरा आब स्टूडियो में कोई नहि नजर आबि रहल छी, तब कार्यक्रम के छै आब लास्ट कऽ सकै छियै। तऽ चलू रूपम भारद्वाज, हम अहाँके स्क्रीन से बाहर करै छी, ठीक छै? बहुत बहुत शुभकामना। चाचा जी की कहबनि मिथिला के बेटी के लेल? नहि नहि, बहुत नीक जे सब कहले जे हमर धरोहर अइ, हमर पहचान अइ मिथिला पेंटिंग, ओ हमरा आबैया, अहिना ओहिमे लागल रहथि, आ जँ लागल रहथि तखने ई प्रथम स्थान भेटलनि हँ हिनका। अपना ई अपना मोनसँ तऽ लेलथि नहि, हिनका देल गेलनि हँ, तऽ एहि लेल हिनका हिनकर मेहनतके और ई मेहनत और आगू एहिना करैत रहथि, एहिसँ और बड़ा प्लेटफॉर्म जे हिनका फेर भेटतनि ओहोमे प्रथम आबै, यह शुभकामना हिनका चांद सन मिथिला के ग्रुप से, जनजाति मन परिवार ग्रुप से, संगे जे एकर आयोजक कर्ता धर्ता पहिने हम कहने रही कुमार, नवीन आ गौरव, सब कला के संपूर्ण जे छै से ई काज केलथि हेँ। और एक जकरा प्लेटफॉर्म नहि भेट रहल यऽ और पलायन भऽ गेलैए, जे अहाँके भारत के कोन कोन मे चलि गेल छै, मिथिला मैथिली भाषा से कटि रहल छै, मिथिला पेंटिंग से कटि रहल छै, ओहि सबके एक प्लेटफॉर्म देलियै। एहि लए सबसँ बेसी तऽ अहाँके आ संगमे अहाँके जे छै एकटा कहै छै अंगद के रूपमे हरदम गदा लऽ के ठाढ़ संजीव जी के सेहो बहुत बहुत बिल्कुल बधाई, चाचा जी, कामना, हिनकर बहुत बहुत धन्यवाद। हिनकर हिनकर अनुपस्थिति में तऽ ई चीज संभवे नहि छै, हिनकर अनुपस्थिति में ई चीज नहि सब अन्योन्याश्रय संबंध भऽ गेल छै चाचा जी, और हिनका में ई जज्बा हम देखै छियनि। और दोसर हमरा संजीव पाठक भाई में रूपम भारद्वाज अहाँके हम लीव करै छी, हम सब 2-3 मिनट कनि लाइव में बनब। तऽ चलू बहुत बहुत शुभकामना और बधाई दै छी, मिथिला के बेटी अहाँ एनाहिते खूब आगाँ बढ़ी। माँ मिथिला के नाम रोशन करी और चांद सन मिथिला ग्रुप पर एनाहिते अपन प्यार और विश्वास जे छै जमा के राखू और बढ़िया बढ़िया प्लेटफॉर्म अहाँके ग्रुप के माध्यम से मिलत। और देखिए रहल छै कतेक महान विभूति सब आइ जुड़लखिन एहिमे, तऽ बहुत बहुत स्वागत आभार व्यक्त करै छी। मोमेंटो अहाँके स्पीड पोस्ट या कुरियर के माध्यम से घर पर पहुंच जेतै, चिंता नहि करब। बहुत रास बधाई, बहुत बहुत शुभकामना, खूब नाम रोशन करी। जय हो मिथिला के बेटी। जय मिथिला, जय मैथिली। तऽ चचा जी आब अंतिम चरण में छी, कने 2 मिनट समीक्षा कऽ लै छी। तऽ हिनका हिनकर अनुपस्थिति में आ ताहिसँ पहिले तऽ अहाँके अनुपस्थिति में जे ई अहाँके दूटा लाल जे काज करैया मिथिला के लेल कने कने अहाँसँ मतलब सीखै छी हमसब काज केनाइ, जे हमर सबके अभिभावक एहन काज करै छथिन तऽ हमहूँ सब लागल शर्म होइया जे एतेक उमर में चचा जखन पैदल यात्रा कऽ सकै छथिन तऽ हमहूँ सब तऽ किछु कऽ सकै छियै, तऽ शर्मे मारे लाजे मारे हमसब लागल रहै छी। तऽ अहीं सबके शुभकामना, अहाँ सबक अहाँके आशीर्वाद से ई सब संभव छै। और संजीव पाठक भाई में हमरा एकटा विशेष गुण नजर अबैया जे ई अहाँके हमेशा पिछला पीढ़ी पर रहै छथिन, आखिरी पंक्ति नहि कहै छथिन जे पंक्ति के आखिरी मतलब सबसँ आखिरी पौदान पर खड़ा रहै छथिन। और जे भी हिनका माध्यम से हम जे भी विद्यापति पर्व समारोह भेल या एमएसयू के स्थापना दिवस छलै, जे जे कार्यक्रम में हम पहुंच पेलहुं, जेबाक अवसर मौका भेटल संजीव पाठक भाई के माध्यम से, तो हम हिनका देखलियनि जे लोग ओतऽ नाश्ता करे के लेल परेशान रहै छै, किछु करे के लेल परेशान रहल जे हमरा पान नहि भेटल, तऽ हमरा सुपारी नहि भेटल, तऽ हमरा कचौड़ी कम भेटल, ठीक छै, एहनो मैथिल सब छथि। लेकिन हिनका देखलियनि जे जतेक भी जने ओहिठिना अबै छथिन, अपन मैथिल वर्ग अबै छथिन, तऽ हम आइ खुलि कऽ हम हिनका बारे में बाजब जे हमरा बड़ा नीक लागल। हम कहलियै हिनका देखलियनि कखनो सीट पर बैठैत नहि, हमरा बैठा दै छलथि, नवीन जी अहाँ बैठू ने, अहाँ बैस जाउ, लेकिन हम नहि बैस सकै छी। हिनका एकदम गला में एकदम जनजागृति मंच पालम के एकदम जे छै पेरने और एकदम कार्यकर्ता के रूप में बिल्कुल एकदम बैठे के नहीं, नहीं चाचा जी देखता तो हमरा डरता तो एतेक डर मानै छथि नहीं, बिल्कुल नहीं, हमरा नहीं बैठवा के, हमर काज मैनेजमेंट केनाइ, हमर काज देखनाइ जे केओ अबै छथिन। तऽ ई अंतिम पौदान में माँ मिथिला के लेल एकटा समर्पित इंसान छथि और हिनका कखनो जे छै से सम्मान वगैरह के या एहि सब चीज के हम कखनो हिनका लोभ लाइ नहि जे खेबा के पीबा के फला। बहुत गोटे विद्यापति पर्व समारोह में जाइ छथिन जे ओतऽ जे छै से खूब आराम से भोजन पर पहिले पूछि लै छथिन जे की के व्यवस्था छै, खानो पीनो छै कि एहिना छै, तऽ लेकिन ई ओहिमे से नहि छथि, ई बिल्कुल समर्पित छथि। बहुत गोटे समर्पित छथिन मिथिला के लेल, तहन ने मिथिला के परचम लहरा रहल छै। अखन जे चचा जी के बारे में हमसब कहै छियनि जे एतेक जज्बा एहि उमर में छनि, तऽ एहि दुआरे करै छथिन जे हम हमरा एहि धरती के ऊपर से गेला के बावजूदो जे छै जे हमर आगामी पीढ़ी छै तकरा लेल हम एकटा धरोहर छोड़ि कऽ जइयै जे जेना भव्य मंदिर आइ अयोध्या में बनलै तऽ किया नहि हुनकर पत्नी माता जानकी के लेल पुनौरा धाम में एकटा मंदिर बनतै और ओहिठना जे छै से रोजगार मुहैया हेतै, तरह तरह के जे छै पर्यटक स्थल बनतै एकटा बहुत बढ़िया, जेना अयोध्या में एयरपोर्ट बनि रहल छै, बनि गेलै, तऽ ओहि हिसाब से ओकर डेवलपमेंट होय। तऽ ताहि के लेल जे चचा जी अहाँके ई जज्बा है, वाकई में जे छै सही कहलथि जे अहाँके जे उपाधि देलथि हन दशरथ के, बहुत की कहू, जतेक शब्द कम है। हम एनाहिते कहै छियै जे अहिना अहाँ जे छै से समर्पित रही माँ मिथिला के लेल, अहाँ से हमसब एनाहिते सीखैत रही और हमहूँ सब जे छै जएह कि छोट मोट काज जे छै माँ मिथिला के सेवा में लागल रही। तऽ जी संजीव भाई। जी बहुत बहुत आभार सबके जे सब आदमी समय निकालि कऽ 6 घंटा 9 मिनट 5 सेकेंड अपने सब देलिए, समाज के लेल देलिए, अपन बच्चा के लेल देलिए, कियाकि मिथिला के बेटी जरूर हमर बेटी भाग लेने छलियै आ विजेता भेलै, हमर बेटी जरूर छै लेकिन ओ पहिले मिथिला के बेटी छियै जे सिद्धि भूमि दुनू प्रतियोगिता में भाग लेने छलथि हेँ, जे सिद्धियो के विजेता के रूप में भेटलनि और भूमियो के विजेता के रूप में और चाचा जी के उपस्थिति में, तऽ एहिसँ पैघ हमरा और की गौरव के बात हेतै। और चांद सन मिथिला सदैव अपन परिवार जकाँ बुझलियै, बहुत दिन से मोनिटरी के लिए एहि पर बहुत देर के बजै के मौका भेटल। जेना हमरा बारे में नवीन भाई कहलथि, एहि चांद सन मिथिला में हम 2 साल पहिले जुड़ल रहियै चाचा जी, किछु समय लऽ लै छी लेबे के लेल गीतनाद वाला के, तऽ आब बजैयो वाला के समय भेटै। तऽ हम 2 साल पहिले चांद सन मिथिला में ज्वाइन केने रही, मोनिटर के लिए बहुत ग्रुप में रही, बहुत ग्रुप के देखलिए। अचानक हमरा दिल पिघलि गेल, नवीन भाई के मैसेंजर पर मैसेज केलियनि जे भाई हम अहाँ ग्रुप के तऽ ओपनली आइ कहनाइ जरूरी छै जे हम एडमिन बनऽ चाहै छी। तऽ हमरा ई पहिले कहलथि जे भाय हमर ग्रुपके जे रूल रेगुलेशन छै पहिले मॉडरेटर बनब ओहिके बाद अगर अहाँके कार्यरत नीक रहत मतलब नीक करबै अथीके लेल चांसन मिथिलाके लेल समाजके लेल तऽ अहाँके हम एडमिन बनि जायब। तऽ ओहिके किछु 10 दिन बाद एहन हमरा हिनकासँ घरेलू रिश्ता बनि गेल जे एकटा एक मायके बेटा तऽ नहि छी, लेकिन ओहियो एक मायके बेटासँ ज्यादा हमरा मान आओर सम्मान मिलैया हिनकासँ, आओर हमहूँ हिनका ओनाहिए मान सम्मान दै छियनि। हम एडमिन बनलहुँ, ओहिके बाद बहुत किछु उतार चढ़ाव तऽ जिन्दगीके राखल छै। एहि धरती पर हम अखन जवानीमे छी, अहाँके उम्रमे आयब, किछु दिन बाद ऊपर चलि जायब, ई तऽ एहि धरतीके जे रूल रेगुलेशन छै ओ हेबे करतै। लेकिन बहुत किछु एहिमे देखलियै जे आगाँ केना बढ़ल जेतै। हमर प्रतिभाके हम आइ अहाँके सामने कहि रहल छी चाचाजी, जे अपन गलीमे, जे गलीमे हम रहै छी, अहाँके बुझल अइ, हम हर घरमे जा जा कऽ कहियै जे अहाँके बच्चाके के डांस करै छथि। तऽ हम एहनो काज केने छी जे राजनगरमे ओहि बच्चाके घरमे जाकऽ हम हिनका स्ट्रीम यार्डमे लाइव केना आयल जेतै ओ सिखेलियै, लाइव बनेलियै, ओ बच्चा नीक डांस केलकै, जेकि द्वारकाके एतेके छथिन। बहुत जगह पर स्रोतसँ अहाँके स्रोतसँ भऽ गेलै, ओ बच्चाके मंच मिललै, जनजागृति मंच। तऽ उपलब्धि हम बहुत किछु बुझै छियै जे हमहूँ एहन काज केलियै जे आइ हमरा एहन गार्जियन सामने बैसल छथि, एकटा नवीन भाई, एकटा हमर चाचा केहन झा चाचा हम कहै छियनि, कृष्णानन्द चाचा नाम आइ तक कहियो नहि कहलियनि हेँ, केहने झा चाचा कहै छियनि, चचे जी कहै छियनि, नामो नहि लै छियनि। तऽ हमरा नीक मिलैया। आओर जनजागृति मंच सेहो छै, आओर माँ जानकी पूजा छठ पूजा समिति सेहो छै पालमेमे, तऽ जाहिमे संतोष भैयाके सेहो भेटलनि हेँ आइ, जे एकटा जे मिथिलाके काज केलखिन आओर करै छथिन, बहुत टूना जीके भेटलनि। तऽ कहऽ लगलहुँ तऽ हमरा बहुत मोनिटर केलिए, देखलियै, कहलियै नहि भाइ हिनकर ग्रुप नीक छै, दिलमे हिनकर बैसैत गेलनि, हम नीक काज करैत गेलियै। कहलियै चलू आब भाय जमीन पर उतरैके काज आब अहाँके आबि गेल, आब अहाँ ओ काज करबै जे आब अहाँ जमीन पर उतरि जाउ। तऽ कहलथि केना जमीन पर? हम कहलियै जनजागृति मंच छै, हम अहाँके आमंत्रण कऽ रहल छी, अपने अबियौ एतऽ देखियौ के सभता मिथिला मैथिली के केहन सभता छै। तऽ हम विद्यापति पालममे हिनका बजेलहुँ। ओहिके बाद MSU के जते भी कार्यकाल भेलै, हमर अखन 2 साल नहि भेलै जे मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली प्रदेश के महासचिव छी, 2 साल आबै वाला अप्रैल में अगिला अथी में खत्म भऽ जायत 2-3 महीना में। ओहिके बाद देखल जेतै, कियाकि पार्टी मिथिला स्टूडेंट यूनियन मे छी, लेकिन मिथिला हमर सबसँ पैघ अइ। जरूरी नहि छै जे हम पद लऽ कऽ ओहिमे काज करबै, नहि रहबै तहन हमरा आओर नीक जकाँ काज हैत कयल, कियाकि एखन हम बधित भऽ गेल छी, बन्हा गेल छी, खुलि कऽ बात नहि राखि सकै छी, कियाकि चाचाजी अहाँ बुझैत हेबै नीक जकाँ, कियाकि एकटा अहाँ कोनो चीजमे अगर पार्टीके पदाधिकारी छियै तऽ उएह हिसाबसँ मतलब हमरा रोको नहि जे अहाँ नहि बाजू, लेकिन अनलियनि, फेर मिथिला स्टूडेंट यूनियनमे लऽ गेलियनि, जयप्रकाश भैया एहिठाम गेले रही जहन हमर 1 लाख मेंबर पूरल रहए तऽ केक कटै लए ओतऽ चीफ गेस्ट हमर चाचा खुद रहथिन ओतऽ। तऽ बहुत भावुक भेलहुँ ओ सब देख कऽ। आइ तक के ओ प्यार मोहब्बत अइ आओर एनाहिए चलैत रहए। इंसान तऽ आइ नहि काल्हि जेबे करतै, क्या लेके की लऽ कऽ एलहुँ हँ, की लऽ कऽ जायब, किछु लऽ कऽ केओ जाइ नहि छै, उएह एकटा कहावत छै। तऽ उएह के अपन वाणी के विराम दैत, कियाकि समय बहुत भऽ गेल, समय बहुत भऽ गेलै, 11:21 भऽ गेल अछि और अखनो एतेक दर्शक सब जुड़ल छै, सब गोटे के आभार व्यक्त करै छी। और चाचा जी, हमरा सबके कार्यक्रम में अगर कोनो भी तरह से अगर त्रुटि हुए तऽ जरूर बतायब, कहब, मार्गदर्शन करब, हमरा सबके सौभाग्य। ओना तऽ अहाँ सबक छत्र छाया में एनाहिते आशीर्वाद हमरा दुनू भैयारी के ऊपर पड़ल रहे आ हम सब जे छै जाय कि जतेक संभव छै ओतेक माँ मिथिला के लेल सेवा करैत रही। ई जे छै से जज्बा अइ दुनू भैयारी के आ अहाँ के आशीर्वाद एहिना जे छै बनल रहे। चाचा जी बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत आभार और जय सियाराम, जय जय सियाराम, जय माता जानकी, जय मिथिला, जय मैथिली, जय जय सियाराम, जय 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 सियाराम। तऽ चलू कार्यक्रम के विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।